ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है, नव ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, ये जग मंगल की आरती। पापियों को पाप से है पार दी, पापियों को पाप से है पार दी। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है पारती। ये मधुर बोल भव फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, ये प्रभु महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि। निताई गौर हरि बोल। श्री सद्गुरुदेव भगवान। एकर गद्दा कनि एक रत्ती जे पाछाँ भेलियै ने पंखा दुआरे। राधे, जय श्री राधे श्याम। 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 राधे, राधे, जय श्री राधे श्याम। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वम् त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ओम हंस भगवान समारंभां श्रीनिम्बार्क भगवान मध्यमाम् अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपराम्। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थेषु विज्ञस्वराट् तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणों में बारंबार प्रणाम। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पान। जय राधे गोपाल, भज मन श्री राधे। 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 श्री राधे श्री राधे, श्री राधे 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 श्री राधे। जय राधे गोपाल, भज मन श्री राधे। जय राधे गोपाल, भज मन श्री राधे। नटवर दीन दयाल, भज मन श्री राधे। नटवर दीन दयाल, भज मन श्री राधे। भक्तन के प्रतिपाल, भज मन श्री राधे। भक्तन के प्रतिपाल, भज मन श्री राधे। जय राधे श्री राधे, जय राधे श्री राधे। जय राधे श्री राधे, जय राधे श्री राधे। जय राधे श्री राधे, जय हो। जय राधे श्री राधे। जय राधे श्री राधे, जय राधे श्री राधे। जय राधे गोपाल, भज मन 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 श्री राधे। जय राधे श्री राधे, जय राधे श्री राधे। जय राधे, हरि बोल। जय राधे श्री राधे। जय राधे नंदलाल राधे, जय राधे गोपाल राधे। जय राधे नंदलाल राधे, जय राधे गोपाल राधे। जय राधे गोपाल, भज मन श्री राधे। जय राधे गोपाल, भज मन श्री राधे। गिरधर दीन दयाल, भज मन श्री राधे। गिरधर दीन दयाल, भज मन श्री राधे। संतन के प्रतिपाल, भज मन श्री राधे। संतन के प्रतिपाल, भज मन श्री राधे। जय राधे गोपाल, भज मन श्री राधे। जय राधे गोपाल भज मन श्री राधे। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की, जय हो। श्री व्यास भगवान की, जय हो। श्री सुखदेव जी महाराज की, जय हो। श्री परीक्षित जी महाराज की, जय हो। श्री हनुमान जी महाराज की, जय हो। श्री गौरी शंकर भगवान की, जय हो। श्री मिथिला धाम की, जय हो। अखंड भारत वर्ष की, जय हो। सत्य सनातन धर्म की, जय हो। जगेश्वर रहल छथि। वृंदावन भगवान के अतिशय प्रिय छै और ई वृंदावन जे छथिन ई धरती के अंग नहीं छथिन। ब्रह्म वैवर्त पुराण और गर्ग संहिता के अनुसार, भागवत कथा के अनुसार, वृंदावन के लौक भगवान एलखिन है ऊपर से, गोलोक से लौक एलखिन है। वृंदावन जमुना जी, गोवर्धन जी, ग्वाल बाल गोपीजन ई जतेक छथिन अहाँके लीला में अड़िकर पड़िकर ई भगवान गोलोक से पठबै छथिन सबके नीचा। ताहि दुआरे एतऽ प्रलय नहि होइ छै। समग्र विश्व में प्रलय हेतै, वृंदावन भगवान के निज घर छियै। वृंदावन में प्रवेश करैत देरी कीट पतंग तक ब्रह्म स्वरूप के प्राप्त कऽ लै छै अहाँके। वृंदावन सहज नहीं छै। महाभारत कथा अनुसार उतंक नाम के महात्मा जी कई जन्म से तपस्या करैत रहत वृंदावन वास हुए, लेकिन नहीं प्राप्त भेलै। हुनका सामने में हजारों ब्रह्मा जी के मृत्यु भऽ गेलै, लेकिन तैयो हुनका वृंदावन परमानेंट वास नहीं भेलै। अब भगवान एतऽ रहि रहि के वृंदावन के याद आबि रहल है। उधो मोहि ब्रज बिसरत नाही कहि रहल छै। अर्जुन कहलखिन सरकार एकटा बात पूछू, अहाँ खराब नहीं लाग, वृंदावन में छै की? गाछ वृक्ष, जमुना जी बगल में बहै छथिन, जंगल और किछु छै? यदि घुमबाक है तो चलू दिल्ली घुमै लए, हस्तिनापुर शहर छियै, राजधानी छी, की छै राखल वृंदावन में? तो भगवान कहलखिन चलू देखा दै छी की छै वृंदावन में। तो महात्मा जी के दर्शन करा देलखिन। भगवान पुछलखिन बाबा प्रणाम। अर्जुनो प्रणाम केलखिन, ए बाबा किया प्रणाम कऽ रहल छथिन? और ओहि बाबा के पैर के बीच बाटे एकटा पिपरा गाछ जनमि गेल रहे, ततेक दिन से बैसल रहथिन। बीच में जे फाँक होइ छै, पलथा मारली बीच में, ओहि जगह बाटे पीपल वृक्ष जन्म लेने रहे, एकदम भयंकर। बाबा एते उग्र तपस्या कथी लेल करै छी? तो वृंदावन वास नहीं भऽ रहल ताहि दुआरे। अहाँ दर्शन देलहुँ हमरा, आइ किशोरी जी के कृपा भेलनि, तऽ की हमरा वृंदावन अहाँके दर्शनो प्राप्त केला बाद नहि भेटतै? भगवान कहलखिन भेट सकैए, लेकिन हम 3 दिन से बेसी के गारंटी नहीं लेब। असली मालिक हम नहीं छी, भगवान कहै छै असली मालकिन तऽ राधा रानी छथिन। जाबे हुनकर कृपा नहीं हेतनि ताबे परमानेंट ब्रजवास नहीं भऽ सकैए। अखन जे हमरा अहाँके ब्रजवासी के देखियौ, ब्रज के चर्चा होइत रही, ब्रजवासी जी के दर्शन, तऽ ब्रजवास मंडी भगवान के अलौकिक कृपा छियै। यदि अहाँके ब्रज से प्रेम है तऽ अहाँके 3टा चीज नित्य भेटैत रहत, ब्रजवासी के ब्रजभूमि के दर्शन होइत रहत और बांके बिहारी सरकार के प्रसाद भेटैत रहत। ई 3टा चीज अलौकिक कृपा छियै। ताहि दुआरे बिना राधा रानी कृपा के श्याम सुंदर कृपा नहीं करै छथिन। देवी भागवत में देवी भागवत के श्लोक बड़ा सुप्रसिद्ध छै। व्यास भगवान कहै छथिन कृष्ण भक्ति विहीनस्य मूर्खस्य जीवनम वृथा। देवी भागवत के नवम स्कंद में अहाँके ई श्लोक भेटत, कृष्ण भक्ति विहीनस्य। कृष्ण मने केवल कृष्ण शब्द मने कृष्णेटा पर नहीं, हाँ राम कृष्ण दो एक है, अंतर नाही निमेष, भगवान सब एके छथि। मने भगवत भक्ति बिना जीवन निरर्थक है, मूर्खवत जीवन है। तो समग्र संसार भगवान के भक्ति करै छथिन, भगवान किनकर भक्ति करै छथिन? राधा रानी के भक्ति करै छथिन। वो उनका बिना एक डेग नहीं चल सकै छथि। तो वह नवम स्कंद में देलखिन है जे भगवान अपना मुंह से कहै छथिन जे जाबे हुनकर पूजा नहीं करबनि ताबे हमर पूजा स्वीकार नहीं है। पहले राधा रानी के, पहले किशोरी जी के, जानकी जी के पूजा करू, पहले गौरी के पूजा होइ छनि आ महादेव के पूजा अंत में होइ छै। गणेश अंबिका के पूजा षोडश मातृका के पूजा पहिले हेतै। मातृका पूजा करै छी कि नहि? गणपति दुर्गा श्री सहिता षोडश मातृका यहाँ गच्छतम यह तिष्ठतम, पूजा करै छनि पहिले, महादेव के बाद में पूजा हेतै। जानकी जी के पहिले, राम जी के बाद में। पहिले सीता तखन राम, पहिले राधा रानी तखन श्याम, पहिले पार्वती मैया तखन गौरी शंकर बाबा। ई महाराज विधान छै। तो भगवान तो एते दिन महाराज आब बालक बनि के, छोट बनि के माखन चोरी इत्यादि लीला सब कऽ रहल छथि, खूब ग्वाल बाल के संग लऽ के। भगवान तोतराइत सेहो छथिन। लोक कहत ओहि जामुन गाछ पर चढ़ल है, ओतऽ तारा गाछ पर चढ़ल है, की करब, कतऽ कतऽ दौड़ब। तऽ यशोदा मैया बहाना बना देलखिन, लल्ला सुनियो, हमरो बात सुनियो, माँ छी अहाँके। पहिले पंडित जी अथिन, कुल पुरोहित जी, कुल गुरु जी, ओ दिन तक थी। शुभ मुहूर्त बिना कोनो काज नहीं करबाक चाही। ई तऽ अहाँके बुझल है? हाँ मैया, बिना मुहूर्त के नहीं करबाक चाही। तो कुल गुरु जी एथिन, दिन तकथिन, तखन ओहि दिन में गाय के पूजा होइ छै और तखन ग्वारिया चरवाहा के हाथ में डोरी देल जाइ छै, कंबल देल जाइ छै, लाठी देल जाइ छै, जलखै देल जाइ छै, तखन जाइ छै गाय चरबै लए। तऽ मैया बिना दिन तकेने नहि हेतै ना, बिना दिन तकेने नहि हैत। भगवान कहलखिन ठीक छै। मैया बुझलथि ओहो लाते शांत हेता। मैया गेलथि घर, भगवान पहुंच गेला कुलगुरु जी के एहिठाम। कुल पंडित जी के जाके गुरु जी प्रणाम। सांडिल्य मुनि जे छथिन नंद बाबा के पुरोहित, हुनका जाके प्रणाम केलखिन, बाबा की जय हो। अब बाबा देखलखिन साक्षात भगवान आबि गेला हमरा आश्रम पर, बड़भागी छी हम। स्वागत केलखिन, सत्कार केलखिन, प्रणाम। ठाकुर जी आदेश करियो, आइ हमर जीवन धन्य भऽ गेल। कहलखिन ले जाए, कियाकि ई मनोरथ हमरा रामावतार में सिद्ध नहीं भेल। रामावतार में जखन किशोरी जी पुछलखिन राम जी से जे हे राघवेंद्र सरकार, अहाँके कोनो मनोरथ बाकी नहीं तऽ रहि गेल? कहलखिन हाँ, एकटा मनोरथ हमर रहि गेल, रामावतार में हमरा गौ सेवा नहीं कयल भेल। समग्र विश्व के प्राण छियै तऽ भगवान, और भगवान शर्म के चक्कर में लागल दिन राति हम हाँ पापमय शरीर के और पापमय छिद जल पावक गगन समीरा पंच रचित अति अधम शरीरा, एकरा नष्ट कऽ दै छी। तो सरकार हमरा से नहीं भेल धर्म कैल, कियाकि हमरा धन नहीं रहे। तो जमराज अर्थश्च धर्मात् प्रजायते अर्थश्च, गरुड़ पुराण के श्लोक छियै। धर्म से धन की उत्पत्ति होती है, तैं देलकै धर्म अर्थ काम मोक्ष, चारिटा जे पुरुषार्थ छै। तऽ पहिले नंबर छै धर्म, तखन अर्थ। पहिले अहाँ विद्या ग्रहण करबै तखन ने कमेबै अहाँ, कि पहिले कमेबे करबै अहाँ? तऽ पहिले धर्म, पहिले कर्तव्य करियौ। तऽ बचपन में की कर्तव्य? पढ़नाइ, बाल्यवस्था पढ़ू पहिले, आ पढ़लाके बाद फेर अर्थके उपार्जन करू, तखन फेर कामनाके सिद्धि हैत, सेहनता पूर्ण हैत। केना होइ छनि? घास से, पवित्र घास गौ माता के दियौन खाय लए। ई जरूरी नहि छै अहाँ अपने पोसलहुँ तखने। किनको एहिठमा गाय छथिन तऽ चाराके व्यवस्था कऽ दियौ। ई नहि जे बसिया भात जाकऽ दऽ अबियै। कहि देलखिन व्यास जी गायके खुएबाक छै, रोटी बचि गेलो, किया फेकबही, कलिका छियै, दऽ अबियै। नहि, वएह दिन कऽ दियौ, जे दिन बनेलियै वएह दिन रोटी दियौ। और भारतीय संस्कृति के तऽ नियम छै, पहली रोटी गाय की और पहली रोटी गाय की और अंतिम रोटी कुत्ते की, नियम छियै। या अंतिम कौर जे बचि गेल से अहाँ रोड पर राखि दियौ, कोनो कुकुर खा लेते। ओ खेला से की होइ छै? तऽ श्याम और बहुलक नाम के ब्राह्मण के घर में गौ माता होइ छलै, ताहि दुआरे संस्कार स्थापित रहे, धर्म बचल रहे। आब गाय नष्ट भऽ रहल छथिन तऽ संस्कार नष्ट भऽ रहल है। आब हम पोलोथीन वाला दूध में भगवान स्वीकार नहीं करते, बनौआ घी बाजार के अहाँ देबनि भगवान स्वीकार नहीं करते। भगवान और देवता शास्त्र में लिख देलखिन है जे विशुद्ध देशी वेद लक्षणा गौ माता से निर्मित जे दूध दही घी मक्खन, ओकरे टा ओ ग्रहण करते हैं, दोसर ग्रहण। अब सीट एकटा, उम्मीदवार बहुत रास भऽ गेलै। हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ दिअ। देवराज इंद्र सेहो कहलखिन हमरा बियाह करा दिअ। अब कंपटीशन में जहन बहुत व्यक्ति आबि गेलै तखन ब्रह्मा जी कहलखिन एकरा कंपटीशन करा दै छियै। जे सबसँ पहिले धरतीके परिक्रमा कऽ के आबि जायत तिनके अहिल्या देबै। तऽ देवता सब अपन अपन विमान पर बैस गेला परिक्रमा करै लए। गौतम जी अपना आश्रम पर मे एकटा गायके बच्चा होइत रहै। तऽ गायके जखन बच्चाके मुँह निकलल रहै छै, कनिए हल्का निकलि गेल रहल, ओहि कालमे जे केओ 7 बेर परिक्रमा कऽ लै छथिन तऽ सम्पूर्ण धरतीके परिक्रमा और दान करैके फल प्राप्त भऽ जाइ छनि। यदि ओहि कालमे दान कऽ ली गौ माताके, द्विमुखी गाय कहल जाइ छै ओकरा, इम्हरो से मुँह इम्हरो से मुँह। गौतम जी परिक्रमा कऽ लेलै तऽ ब्रह्मा जी कहलखिन अहिल्या तऽ अब गौतमे जी के देबै। भगवान जखन रावण पर विजय प्राप्त केलखिन तऽ ब्रह्मा जी सोचै छथि जे भगवान के की लऽ के जइयन, भगवान लए उपहार गिफ्ट की भगवान के भेंट करियै। तो शंकर भगवान से पुछलखिन जे अहाँ से बेसी तऽ भगवान के नहि केओ चिन्है छथिन, अहाँ कहू भगवान के सबसे बेसी प्रिय की छै। शंकर भगवान कहलखिन भगवान के सबसे बेसी प्रिय छनि गाय। तो भगवान के जाके ब्रह्मलोक में छथिन एकटा गाय, वो गौ माता के नाम छनि बहुला गौ माता। छोटकी गाय सब दियौ, छोट छै तऽ छोटकी गाय दियौ। तो भगवान के भेटलनि 10-20 टा बच्छा बाछी चरबै लए। भगवान बच्चा बाछी चरबै छै, तैं कहै छथिन जे चारयामास तुर्वत्सान, वत्सान मने बहुवचन छै बच्छा सब। भगवान के भेटलै ने, आ भगवान जाइ छथि चरबै के लेल। क्वचिद वाद यतो वेणुम क्षेपणे क्षिपतः क्वचित। भगवान भोजन के सो सामग्री लऽ के जाइ छथि, कंबल लऽ जाइ छथि, लाठी लऽ जाइ छथि, और गाय के चराबै लए भगवान जा रहल छथि, बच्छा के चरबै लए जाइ छथि। और ओहि काल में भगवान बंसी बजबऽ लगलखिन। क्वचित पादे किंकणी भी क्वचित कृत्रिम गोवृषे। भगवान कबड्डी खेलै छथि, भगवान गुलेती पर में गोली मने माटि के गोली दऽ के दूर दूर ढेला फेंकै छथि, फल फूल तोड़ै छथि। भगवान कबड्डी खेलै छथि, गोली डंटा खेलै छथि, उतनी तित्ती ती सब सेहो भगवान खेलै छथि कूदि कूदि के। क्वचित पारे किंकणी भी, कखनो पैर में भगवान पायल पहिर के नाचे लगै छथि भगवान। वृषायमाणो नर्दंतो युधाते परस्परम। आ कखनो सब ग्वाल बाल सब बरद बनि जाइ छै, पैरो रोपि देलक, ठेहुनो रोपि देलक, एतऽ से ओतऽ तक आब जा रहल सब बरद बनि के, और और चलो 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 भगवान जा रहल छथि, बरद बनि रहल छथि। कखनो महाराज साँढ़ बनि के एक दोसर के संगे और ओहि कुंड पर जाके सबके पानि पिया देलखिन, अपनो भगवान पानि पीलथि। ओहि काल में एकटा बकासुर नामक राक्षस आबि गेलै, और ओ बकासुर के छथि तो पूतना मौसी के भाय छथिन। बगुला के भेष बना के, बक में नहीं छै बगुला, तो बक नामक असुर बकासुर ओ जाकि भगवान के देखलकनि कि भगवान के चट the लोल लऽ के पकड़ के पेट में गिर लेलकनि, रख लेलकनि पेट में। आब तो महाराज बलराम जी ग्वाल बाल सब बेहोश, श्याम सुंदर कन्हैया नहीं रहले, तब जी के की करब। और ओ बगुला अपन गिर लेलकनि तो भगवान ओकर आंत तक पहुंच गेलखिन। आगक गोला जकाँ भगवान अपन देह के बना लेलखिन। आब तो लगै छै ओकर जे हम तो झरक के मरि जायब, ई हम आगि के पिंड किया खा लेलहुँ। ओ चट the उगलि देलकनि, जा कि चट the उगलकनि कि भगवान ओकर तुंडेण हंतुम पुनरव्यपद्यत, भगवान ओकर चोंच ठोर के पकड़ के चीर देलखिन, ओकरा बकासुर के अंत कऽ देलखिन महाराज। तदा बकारिम सुरलोकवासिनः समाकिरण नंदन मल्लिकादभि। अब तुम्हारा देवता सब स्तुति करल गेलखिन भगवान के। कल के धनसुखा देखी केना बुझि गेलै ई जंगल के महात्मा सब, जे ग्वाल बाल सब आबि रहल छै, तऽ रोड पर में एकदम पट्टी लगा देलकै सुंदर, कांट तांट करैत रहे तऽ लगे दया लागल हेतनि महात्मा सबके। चल चल देखी, एकर मतलब सुंदर आश्रम हेतै भीतर में। आ ओ तऽ अजगर के जी छियै ललका, की छियै ललका जी, आब ओतऽ तक छै पट्टी, ओहि पर देखी कतेक सुंदर गदगर छै। एहन गदगर तऽ देखै छियै कम्बल गामो पर मे नहि, सब पर अपन कुदकैत कुदकैत जा रहल है। कहलकै लगे कोनो गुफा छियै महात्मा जी के, देख रहल छी धुआंके सेहो आबि रहल छै, कनि धुआंके गंध लागि रहल है। ओ तऽ महाराज अजगरके जो जहर रहै छै भीतरमे ज्वाला, तकर ओ दुर्गंध अबै। चल चल भीतर जाके देखबै, महात्मा हेथिन। भगवान मना करैत करैत थाकि गेलथि इशारा से, नहीं जाओ नहीं जाओ, ओ अजगर छियै, नहीं जाओ। लेकिन माने वाला के केओ नहि मानलकै, कियाकि केओ तऽ भगवान माने नहि छै। श्याम सुंदर कन्हैया के तऽ अपन मित्र मानै छथिन सब गोटे, लंगोटिया यार मानै छथिन। अब जा कि महाराज सब प्रवेश, तऽ भगवान के चिंता भऽ गेलै। तऽ भगवान के सबसे बेसी चिंता अपन भक्ति के। तखन ग्वाल बाल के अनुभव भेलनि, अरे हमसब तऽ अघासुर के ओ जहर से पेट में बंद भऽ के तऽ हमसब मरि गेल रही, लेकिन हमर श्याम सुंदर कन्हैया हमरा सबके जिया देलथि। कतेक कृपालु और दयालु छथिन भगवान। भगवान के बहुत स्तुति। घूमै टहले लए कए दिन चलि जाइ छलथि। अघासुर जखन मरले तऽ ब्रह्मादिक देवतागण सब एलखिन और स्तुति केलखिन। महाराज भगवान सब सब गोटे बड़ा प्रेम भाव से लीला करऽ लगलथि। भगवान के आब सब ग्वाल बाल के भूख लागि गेलनि। जमुना नदी के कात में बड़ा सुंदर महाराज छहर रहे, बड़ा सुंदर बालू रहे और ओतऽ सब गोटे खेलाय लगलथि। जमुना जी में सुंदर सुंदर कमल के पुष्प छै, सुंदर सुंदर भंवरा सब गुंजायमान कऽ रहल है। तो भगवान कहलखिन कि जा बच्चा सब सबटा घास चरि रहल है, तो चलू अपनो सब कनी काल भोजन कऽ ली। तो भगवान एलखिन हँ, सब अपन अपन जलखै के बोटरी खोललथि हँ, सब बैस गेलखिन। बीच में भगवान बैसल छथिन, चारू दिस से घेर के ग्वाल बाल। तो भगवान जब बैसलखिन तऽ जेना पूब मुँहे बैसलखिन तऽ पूबे मुँहे लोकके नहि देखबाक चाही जे हमरा दिस घुमल छथि, लेकिन नहि, भगवान बैसल बीच में छथिन, लेकिन देख रहल छै ग्वाल बाल जे सब भगवान हमरे दिस ताकि रहल छै, हमरे दिस ताकि रहल छै। अब स्नेह प्रेम से सब अपन अपन जलखै के बर्तन खोललखिन हैं और बड़ा प्रेम से सब भोजन करे लगलखिन। ओहि काल में कहै छथिन महाराज, सर्वे मिथो दर्शयंत स्व स्वभोज्य रुचिम पृथक हसंतो हासयंतश्च व्य वजहणु सहेश्वराह। ओहि कला में सब अपन अपन भोजन के बाहर निकालि लेलखिन हँ। किनको दही भात छनि, किनको घी नमक भात छनि, किनको रोटी और अचार छनि, नेबोके अचार छनि, ककरो मुरब्बा छै, रंग बिरंग के भोजन सामग्री, बसिया भात बड़ी ककरो छै, केओ चूरे भूजल अनै छथि, केओ चूड़ा गुड़ अनने छथि। सब अपन अपन जिनका जे देलकनि हँ मैया से अपन लऽ कऽ आयल छथि। आ भगवान सोचै छथि सब तऽ निकालि लेलखिन हँ, हमर यशोदा मैया तऽ एक नंबर जे छै से माखन देने छथिन, दही देने छथिन, आ ई जे कहीं ई सब देखलकै तऽ कहीं नजर नहि लगा दिया हमरा। भोजन भजन और प्रेम, ई तीन चीज एकांत में हेबाक चाही। भोजन भजन और प्रेम, ई यदि अहाँके लोग बुझि गेल तऽ तखन अहाँके कमी आबि जायत, तहन तहन पार्टी कमजोर भऽ जाइ छै। तैं भगवान के देखैत देबनि जे भोजन जे भोग लगायल जाइ छनि से पर्दा लगा के लगायल जाइ छै। प्रेम जतेक दिन तक अहाँके गोपनीय है, केवल प्रेमिका प्रेमी के भीतर में छै ताबे तक ठीक है, दुनिया बुझि गेल तखन देख लियौ गड़बड़ा सिस्टम। भजन जखन लोक अहाँके बुझि जायत तखन अहाँके फेर भजन में मोन नहि लागत। अहाँ एकटा ध्यान रखबै, अहाँ जे भजन कऽ रहल छी, पूजा पाठ कऽ रहल छी, से अहाँ 5 गोटे के जाके कहि देबै, मात्र 5 गोटे के। आ ताहिके बाद देखियौ जे अहाँके पहिले जेना मोन लगै छलै तेना मोन लगै आब, ई कनि विचार कऽ के देखबै। तैं भजन भोजन और प्रेम एकरा नुका के रखबाक चाही। जखने औट भऽ गेलै तखन गड़बड़ा गेलै। भक्तमाल में एकटा राजा के कथा छनि, महारानी परम भक्तिमती, लेकिन राजा कखनो मुंह से भगवानक नाम नहि लै छलखिन, लेकिन 24 घंटा भीतर से हुनकर भगवानक नाम चलित रहै छलै, 24 घंटा। एकर अर्थ ई नहि जे मुंह से भगवान के नाम कीर्तन हेतै तऽ नहि बजबै। ओहि काल में हमरा अहाँ सनक लोक के लेल 3 प्रकार के देलखिन भगवान कीर्तन, कायिक, वाचिक और मानसिक। वाचिक, उपांशु और मानसिक, 3टा देलखिन। पहिले तऽ बाजि के अभ्यास करऽ पड़त, तखन ठोर पटपटा के अभ्यास करऽ पड़त, आ तखन अंत में श्वास प्रश्वास पर जप चलै छै। ई छै। आब एकर अर्थ ई नहि एकरा अनुकरण कऽ लेब जे हम भने हम भगवानक नाम हम जोर से नहि लै छी, से नहि छै। तऽ राजा कखनो नहि बाजै छलखिन, रानी के बड़ा टेंशन जे हमर महाराज भगवान के नाम नहि लै छथि। एक दिन संजोग से राति के रानी के नींद नहीं होइत रहनि और रानी सुतल नहीं रहथिन, जगले रहथिन जे केहन भगवान हमरा बर दिले जे भगवानक नाम नहीं लै छै। वह काल में सुतल में हुनका मुंह से भगवानक नाम निकलि गेलनि राजा के, हे गोविंद, हे नारायण, हे राम कृष्ण। ई जा की नाम एलै, आब तऽ रानी महाराज नाचऽ लगलखिन घर में राति में सुतल। हमर स्वामी तऽ असली भक्त छथि, हिनका तऽ सुतलो में मुंह से भगवानक नाम निकलै छनि। जे व्यक्ति दिन जाग्रत में बेसी जप करते तकरे ने सुतल में भगवानक नाम एतै यौ। सबके थोड़े आबि सकैए सुतल में मुंह से भगवानक नाम निकलि लेतै महाराज। आब अगिला दिन खूब बधैया मनेलथि, खूब दान दहेज सब खूब देलखिन ब्राह्मणगण सब। तऽ राजा पुछलखिन महारानी की बात छै, अहाँ खूब लुटा रहल छी? कहलखिन महाराज अहाँके नहि बुझल है हम कतेक खुश छियै। हमरा होइ छलै जे अहाँ भगवानके नाम नहि लै छी, से सुतलमे अहाँके मुँहसँ भगवानक नाम हम सुनलहुँ, से जे हमर मन गदगद है तैं हम दान कऽ रहल छी। राजा कानऽ लगलखिन, राजा व्याकुल विह्वल भऽ गेलखिन। जुलुम भऽ गेल महारानी, हमर जी प्रेम रहे से तऽ गोपनीय प्रेम रहे, एकरा दुनिया बुझि गेल, आब हम जी के की करब, हमर प्राण छथि भगवान, और भगवान के नाम अहाँ बुझि गेलहुँ। तत्क्षण प्राण के त्याग कऽ देलखिन राजा, तत्क्षण त्याग कऽ देलखिन। ताहि दुआरे महाराज भगवान के देखियौ लीला, भगवान सोचै छथिन जे ई सब तऽ हमर देख लता जलखै, आब की करी? भगवाने तऽ भगवान, भगवान असगरे नहि खाइ छथिन कखनो। हम हाँ भले चोरा के खा ले, लेकिन धर्मशास्त्र देलखिन बड़ा गूढ़ बात छै महाराज। की देलखिन? तऽ मातरम पितरम वृद्धम भार्याम साध्वीम सुतम शिशुम। यदि अहाँके घर में माता पिता छथि, अहाँके धर्म पत्नी छथि, अहाँके बच्चा छथि, अहाँ कतौ बाहर घूमै लए गेलहुँ, अहाँके मोन भऽ गेल रसगुल्ला खायके, या केओ अहाँके खुआ देलक, तऽ ओकरा नुका कऽ नहि रखियौ। अहाँ गाम पर अबियौ तऽ कहि दियौ अपना माता पिता, अपना पत्नी, अपना बच्चाके जे आइ हम गेल रही फलाँ ठान, हमरा ई चीज खुएलक, लेकिन देखियौ संजोग से हम नहि खाइत रही, जबरदस्ती खुआ देलक। या तऽ लऽ कऽ अबियौ अहाँ, नहि तऽ दोष लागि जाइ छै। माता पिता यदि वृद्ध छथि, पत्नी अगर साध्वी छथि, पतिव्रता छथि, और बच्चा अगर छोट छथि, तऽ व्यक्तिके पहिले आग्रह करबाक चाही एतेक व्यक्तिके, तहन अपने खेबाक चाही। यदि पतिके सामनेमे भोजन एलनि आ पत्नी खुआ रहल छथिन, हुनका परसि रहल छथिन, तऽ पत्नियों से एक बेर पूछि लेबाक चाही, तऽ हम खाइ तखन? एक बेर कहबाक चाही कि अहाँ नहि खेबै? नहि नहि, अहाँ खइयौ ने, हम बाद। ई पत्नी से पूछ लेबाक चाही, कियाकि भगवान पुरैनी के पात मंगेलथि। पोखरि में जे पुरैनी पात होइ छलै पहिले, ओहि पुरैनी पात पर में सबके भगवान प्रसाद देलखिन। आब तऽ सब गदगद भऽ गेलखिन हेँ, भगवान हमरा सबके लेल कतेक सोचै छथिन। ठाकुर जी अपन प्रसाद देलखिन, की तऽ हमर जे आनल छै घर के से भगवान कनि भोग नहि लगेथिन? बिना भगवान के भोग लगेने हम सब खा ले। ठाकुर जी से निवेदन केलखिन, हे ठाकुर जी, हमरा तो प्रेम नहीं है, लेकिन वस्तु तो सबटा अहीं के छी। त्वदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम गृहाण सुमुखो भूत्वा प्रसीद पुरुषोत्तमम। कनी सरकार भोग लगेबियो। तो भगवान सब पात पर सक भगवान कहलखिन ठीक छै लाओ, तऽ कनि हमरा हाथसँ खाइयौ ने, कनि यशोदा मैयाके हाथसँ तऽ सब दिन खाइ छी। ग्वाल बाल एक एक कर के भगवानके खुआबऽ लगलखिन प्रेमसँ। भगवान प्रेमक भूखल छै। लोक कहै छै भगवान खाइते नहि छथिन, आ देख लियौ प्रत्यक्ष खा रहल छथिन भगवान। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन गृह में बा त्यागो, दुर्योधन गृह में बा त्यागो, दुर्योधन गृह में बा त्यागो, दुर्योधन गृह में बा त्यागो। साग विदुर घर खाई, सबसे ऊंची सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। राधे। राधे। प्रेम के बस अर्जुन रथ हा क्यों, प्रेम के बस अर्जुन रथ हाक्यो। प्रेम के बस अर्जुन रथ हा क्यों, प्रेम के बस अर्जुन रथ हाक्यो। भूल गए ठकुराई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। राजसुजज्ञ युधिष्ठिर कीन्हो, राजसुजज्ञ युधिष्ठिर कीनो। राजसुजज्ञ युधिष्ठिर कीन्हो। राजसूयज्ञ युधिष्ठिर कीनो। तामे झूठ उठाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। ओ झूठे फल शबरी के खाए, झूठे फल सबरी के खाए। मीठे फल सबरी के खाए। मीठे फल सबरी के खाए। बहुविधि स्वाद बताई, सबसे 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 ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। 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 सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन गृह में बा त्यागो साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। तो भगवान प्रेमक भूखल छथि, ग्वाल बाल सब खुआ रहल छथिन, भगवान खा रहल छथि। ई देख के ब्रह्मा जी जे आयल रहथि ब्रह्मलोक से ई लीला के देखे के लेल, तो स्वर्गक देवता सब तो आश्चर्यचकित छथि, लेकिन ब्रह्मा जी के मोह भ गेलै। की मोह भ गेलै? ई भगवान नहीं छियै। अगर ई भगवान रहिते त ऐंठ कुट खेते दोसर के हाथ से, एक और अपनो खाइ छै, एक और हिनको दै छनि खाइ लए। भगवान रहिते त आसन लगा के खेते। धर्मशास्त्र में कहै छथिन बिना आसन के भोजन नहीं करबाक चाही। आइ काल्हि ठाढ़े ठाढ़े हाथे हाथे चलि जाइ छै। जे ओछैन पर बैसब, जे ओछैन पर सुतब, बिस्तर पर, वएह पर लोग खा लैए, जे के कारण लक्ष्मी लुप्त भऽ रहल छथिन। लक्ष्मी जी के पवित्रता बड पसंद छनि। ऐंठ कुटि के ओ विचार करे वाला व्यक्ति पर में कुपित भऽ जाइ छथिन, ऐंठ के जे विचार नहि करै छै। और एकर शुरुआत सबसे पहिले अहाँके सासुर से भऽ जाइ छै। बियाह होइत देरी अहाँके वएह पलंग पर में भोरे भोर घी भात आबि जाइ छै। एकटा चम्मच एहिमे है, एकटा चम्मच ओहिमे है। आहा, क्या बात है। बियाह तऽ हमरो भेल छै, कई बार हमरा अनुभव छै ई बात के। हमरो बियाह के प्रात में आबि गेलै अहाँके। हमर राधा रानी के मौसी छथिन, वहाँके लगा देलखिन। साउस ससुर सब तऽ सब वैष्णव छथिन, हुनका सब बुझल छै। लगा हम कहलियै, हम कहलियै 2 चम्मच बेर पहिलुक बेर देख रहल छी हम। हमरा तऽ अनुभव नहि रहै, से पहिले कहियो बियाह भेल नहि रहै, पहिलुक बेर बियाह भेल। हम कहलियै एतेमे 2टा चम्मच। हम कहलियै एक तऽ हमरा ओनाहियो चम्मच से खायके आदत नहि, हाथे 5टा चम्मच भगवान देने छथि, किया 1टा चम्मच से खाउ? गलत नहि बुझै छियै, दुनू गोटे खेबै ने। हम कहलियै एहिसँ की होइ छै? एहिसँ प्रेम बढ़ै छै। हम कहलियै बिना खेने प्रेम नहि बढ़तै? हमर बाबूजी माँ जी तऽ कहा नहि खेने रहथिन, अखन तक प्रेम देखै छै। दादी माँ सेहो नहि खेने रहथिन, दुनू चम्मच मिला कऽ। हम कहलियै हम नहि खा सकै छी, कियाकि धर्मशास्त्र के विरुद्ध छै ई बात। तऽ कहलथि नहि, ई खाय पड़ै छै, ई नियम छै। तऽ एकटा काज करू, बीचमे आड़ि दऽ दै छी। ओकरा 2 पार्ट कऽ देलखिन। हम कहलियै ई भऽ सकैए, पहिले हम खा, चम्मच रह दियौ, पहिले हम खा लेब, शेष जे बचि जेतै से खा लेता तऽ ओ चलि सकैए, लेकिन ई नहि भऽ सकैए। यहाँ न लागे राउर माया, ई नहि भऽ सकैए। जे हमही सब यदि ई काज करबै तऽ फेर दोसरके की कहै लेबै से कहू। पति पत्नी के एक संग भोजन नहि करबाक चाही एक थारीमे, बड़ा धर्म विरुद्ध छै। तऽ महाराज ऐंठ कुटि के विचार, ओहो बिस्तरे पर मे दऽ देल जायत, ओ पेपर दऽ दै छै अहाँके, कहत पेपर ऐंठ हेतै, आ ओ पेपर के तर मे छै, ओहिमे करेंट नहि धरतै। ओहिके नीचा मे चादर छै, ओहिके नीचा मे तोशक छै, ओहिके नीचा मे कंबल छै, ओ ऐंठ नहि भेलै? सबटा ऐंठ भऽ गेलै महाराज। एहि व्यवस्था के बंद करू। प्राचीन भारतीय संस्कृति जेना अपना सबके ठाँव पीढ़ी होइ छलै, आब ठीक छै पीढ़ी के परंपरा नहि छै, तऽ आसन दियौ आ सामने हम बैसू, पलथा मारि कऽ बैसू। नहि पलथा वाला जिनका दिक्कत छनि से अपन टेबल पर बैस कऽ खाउ, नहि कोनो दिक्कत छै। लेकिन एकर अर्थ ई नहि जे कहुना खाली। तऽ कहलखिन ब्रह्मा जी तऽ भगवान कहै छथिन जे भोजन करे कला हम लोग पलथा मारि कऽ बैसैए। जखन अहाँ प्रातःकाल स्नान कऽ कऽ बैसलियै पूजा करे कालमे, ओहि कालमे प्रयास करबाक चाही जे मौन रहब, ओतनी करब, बाहरी बात नहि करब। नामो जप जे लोक तुलसी माला पर करै छै, जहन एक माला पुरि जाइ छै, जखन सुमेरु लगमे पहुँचै छै, जहन भऽ जाइ छै, तहन लोक बात करै छै। बीचमे बात कऽ लेलियै तऽ फेरसँ शुरू करू अहाँ ओकरा। ई नियम छै शास्त्रके। लेकिन ई तऽ भगवानमे कोनो लक्षणे नहि देख रहल छियनि। बीच बीचमे दौड़ियो जाइ छै, फेर आबि कऽ बैस कऽ खा लै छै। भोजन से पहिले व्यक्तिके हस्तोपादो प्रक्षाल्य हाथ पैर धो लेबाक चाही, आचमन कुरुड़ करबाक चाही, तखन बैसबाक चाही, नियम छै। लेकिन एतऽ तऽ कोनो नियम नहि देख रहल छियै ने। तऽ धर्मशास्त्र एकदम ठीक कहै छथिन, भोजन करै से पहिले पैर धो कऽ बैसबाक चाही। रातिमे सुतै लए जाउ तखनो पैर धो लिअ, ओकरा बढ़िआँ जकाँ पोछि लिअ, तखन सुतै लए जाउ, ई नियम छै। बाहर से कतहु से एलहुँ, पैर धो लिअ, कियाकि बाहरके अपवित्रता अहाँके संग आबि गेल, ओकरा अहाँ पैरके धो लिअ तखन घरमे प्रवेश करू, ई सब नियम छै। रात्रि में शयन करे ले जाओ तो भगवान के नाम के स्मरण कऽ के सूतू, नहीं तो दुस्वप्न व्यक्ति के भऽ जाइ छै, अनेक प्रकार के विचित्र सपना लोग देखे, ई सब नियम छै। तो ब्रह्मा जी के मोह भेलनि, भगवान बीच में की केलखिन तऽ चलि गेलखिन बच्चा सबके हँकै लए, कहलखिन अहाँ सब खाउ, हम अबै छी, हमर पेट भरि गेल। ततेक ग्वाल बाल रहै, एक एक कौर के देलकै। आब जे ग्वाल बाल एतऽ बैस के भोजने कऽ रहल छै, भगवान गेलखिन बच्चा के ताकै लए, दूर चलि गेल रहै। ब्रह्मा जी आबि कऽ सब ग्वाल बाल के चोरा के लऽ के चलि गेलखिन, हरण कऽ लेलखिन। भगवान गेला तऽ उम्हर ग्वाल बच्चा नहि भेटलनि। एला जे आब हिनका सबके लऽ के जायब, ताबेमे ओ पहिले अपन ग्वाले बाल बच्चा सबके हरण कऽ लेलखिन ब्रह्मा जी, इम्हर ग्वालो बालके हरण कऽ लेलखिन, उम्हर बच्चोके हरण कऽ लेलखिन, लऽ जाकऽ ब्रह्मलोकमे बन्द कऽ देलखिन महाराज। तऽ भगवान तऽ सर्वशक्तिमान छथि, जतेक ग्वाल बाल रहथिन ओतेक ग्वाल बाल, और जतेक बच्चा रहथिन ओतेक बच्चा, जकर हाथ पैर जेहने रहे, जकरा देहमे जेहने कपड़ा रहे, सबटा भगवाने बनि गेला। भगवान बुझि गेलखिन ब्रह्मा जी जांच कऽ रहल छथि, हमर जांच, हमर ईडी सीआईडी बनि कऽ हमर जांच पड़ताल चलि रहल है, तऽ भगवाने ओतेक बनि गेलखिन। आब अहाँ सोचियौ, पहिले विज्ञान कहै छलै जे केवल सजीव पदार्थ में भगवान छथि, निर्जीव में नहि छथि। पहिले तऽ मानिते नहि थे, तहन फेर धीरे धीरे भेलै नहि, सजीव जे छै चेतन पदार्थ है ताहिमे भगवान छथि, अचेतन में नहि छथि। आब ओकरो मानऽ लगलै हँ सब। ई जे अचेतन पदार्थ छै ई काज केना कऽ रहल छै? जाबे एहिमे भगवत तत्व नहि छै ताबे काज केना कऽ रहल छै, से हमरा कहू। यदि चेतन तत्व नहि रहतै, बिना आधार के कना छियै, तऽ से कहू ने, तऽ बिना चेतन तत्व के किछु नहि हेतै। जड़ चेतन गुण दोष में विश्व किन्न करतार, रामचरित मानस। तऽ भगवान देखियौ, गमछो तऽ भगवाने के बनऽ पड़लै। जकरा डाँर में मलाही रहे लोहा के, ओ भगवाने बनलखिन। हाथ में लाठी रहे, ओ भगवाने बनलखिन। अंग अंग प्रत्यंग भगवान रूप धारण कऽ के ब्रजमंडल पहुंच गेलखिन। आ पुण्य तपस्या तऽ केने रहथिन यशोदा मैया, लेकिन आइ सबके आंगन में छथिन भगवान ग्वाल बाल बनि के। आइ सब ओहि माय के लगै छै जे हम गोविंदे के खुआ रहल छी। आइ तक जे बच्चा के मारैत रहे बदमाशी करे दुआरे, आब जे बदमाशियो कऽ लै छथिन भगवान ग्वाल बाल बनि के, तऽ माय सबके अधला नहि लगै छै। ओतबी नहि, बच्चा बनि के पहुंच गेलखिन गाय के दूध पीबै लए भगवान। ई गाय सब के छथिन? ऋषि मुनि महात्मा पूर्व जन्म के। हुनकर मनोरथ छनि हमर दूध पीतैत भगवान हमर उद्धार हैत। भगवान बच्चा बनि के पहुंच गेलखिन गाय लगमे। अच्छा, अहाँ अपना गाम पर मे बच्चा के कते काल पीबऽ देबै? एकटा नियम छै ने ओकर, बेसी काल पीते तऽ अपच भऽ जेतै। भरि दिन पीबते रहै छै, केओ मना नहि करै छै एको बेर। भाई दुहवा को घरो ल दूध, कियाकि सर्वत्र भगवान विद्यमान छै, ताहि दुआरे केओ ककरो मना नहि कऽ रहल छै। एक साल तक चललै। एक दिन बलराम जी के आश्चर्य लगलनि जे भाई आखिर की कारण छै जे वृंदावन में प्रेम के बाढ़ि आबि गेल छै। ककरो केओ नहि मारै छै, नहि डांटै छै, नहि गाय के बच्चा के केओ समटै छै, ओहिना दूध पी रहल है भरि दिन भरि राति, की बात छै ई? तखन जे ओ ध्यान कऽ के देखलखिन तऽ सर्वत्र भगवाने के दर्शन भऽ गेलै। अग जग में सब रहित विरागी, प्रेम ते प्रभु प्रगट जिमि आगी, प्रगट जिमि आगी। जेना अहाँ सलाइ कीन कऽ अनै छियै तऽ सलाइ अहाँके जेबीमे राखल राखल आगि किया नहि पकड़ैए? ओहिमे आगि तऽ छै, ओहिमे सलाइमे आगि छै ने। सलाइ जो अनै छियै ओहिमे अग्नि छथिन कि नहि? अग्निके ओकर नामे छै संस्कृतमे। सलाइके की कहबै संस्कृतमे? अग्नि पेटिका ओकर नामे छियै। की नाम छियै? अग्नि पेटिका। अहाँके जेबीमे तऽ आगि किया नहि पकड़लक? जाबे घर्षण नहि करबै ताबे अग्नि प्रकट नहि हेथिन। अग्नि सर्वत्र छथिन, लेकिन बिना घर्षण के नहि अग्नि प्रकट नहि हेथिन। ठीक तहिना भगवान सर्वत्र छथिन, बिना लगन के, बिना भजन के, बिना प्रेम के भगवान प्रकट नहीं हेथिन। जखन हम अहाँ घर से बिना प्रेम के बाहर नहीं होइ छियै, लोग चिकरे चिकरे थाकि जाय, कहि दू नहि छथिन घर पर। आ यदि प्रेम रहल तऽ एको बजे राति में हमर प्रेमी लोग छिया, तऽ लोग कूदि जाइ छै सीधे पलंग पर से, छै कि नहि? तऽ बिना प्रेमे हम अहाँ घर से बाहर नहि निकलै छियै, बिना प्रेम के भगवान दर्शन दऽ देथिन? मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। मिले न जमुना सरस्वती में, मिले न गंग नहाय, प्रेम सरोवर में जब उतरे झट से हरि मिल जाए। मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। तो भगवान आप देखियो बड़ा प्रेम भाव से भगवान लीला कर रहल छै और ब्रह्मा जी ब्रह्मलोक में शासन कऽ रहल छै। एक दिन इच्छा भेलनि कनि जाके देखिए की भऽ रहल छै ब्रजमंडलमे। ओहिना देखलखिन ओतऽ बैस कऽ सबके रोटी अचार खाइत, माखन मिश्री खाइत, बड़ी भात खाइत, ओहिना गैया चरि रहल है आ सेम सेम ग्वाल बाल जे सेम सेम पकड़ि कऽ अनने रहथिन। आ ब्रह्मा जी के बुद्धि चकरा गेलनि, होइ छनि हार्ट अटैक कऽ जाय, ई की भऽ रहल छै। जाके दौड़ के गेलखिन गुफामे देखै लए ब्रह्मलोकमे, तऽ ओहिना सुतल सबटा। फेर दौड़ के एला तऽ देखलखिन ओहिना सबके बैसल खाइत। फेर दौड़ के गेलै तऽ देखलखिन बच्चा सब सुतल। आ फेर नीचा एला तऽ बच्चा के देखलखिन घास खाइत। ब्रह्मा जी के चक्कर आबि गेलै, अब की करी? तऽ एकटा चेला रहे नौकर, कहलखिन सरकार कनी काल जाके घर में बैस के एसी रूम में कनी सुस्ता लिअ, मूड फ्रेश करू, कनी चलू बैसे ले सिंहासन पर के जैत देब, अहाँके माथा में नवरत्न तेल लगा देब कनी, कियाकि आब लगे संतुलन ठीक नहीं है। ई जे एता जावे में घर भवन, ताबे भगवान ब्रह्मा बन के जाके ब्रह्मलोक के गद्दी पर बैस गेला। भगवान आदेश पारित कर दिलखिन, आजकल नकली ब्रह्मा की बड़ा चला चलती हो गई है और नकली रूप धारण करके नकली व्यक्ति सब ढोंगी सब ब्रह्मा बन के आजकल खूब घूम रहे हैं। अगर कहीं नजर आए तो ढंग से इलाज कर देना। जाके ब्रह्मा जी एंट्री कलखिन, चारू दिस से पकड़ ललकन सब। ले चलो इसको, बंदी बना लो, नकली ब्रह्मा है। कतबो कहलखिन जे असली हम छियो, नहि मानलकै। आ बेसी कहलखिन तऽ तखन मारैयो लगलै। तखन ब्रह्मा जी देखलखिन तऽ सिंहासन पर श्याम सुंदर कन्हैया बैसल, तऽ सब देख रहल छै ब्रह्मा जी बैसल छथि, ई तऽ देख रहल छथिन मोर मुकुटधारी। तखन भगवान के शरण में खसलखिन है और 40 टा श्लोक में स्तुति केलखिन भगवान के। नामीड्यते ब्रह्मपुषे तड़दिम्बराय गुंजावतंस परिपुच्छल सन्मुखाय वन्यस्रजे कवल वेत्र विषाण वेणु लक्ष्मस्त्रिये मृदुपदे पशुपांग जाय। हे लक्ष्मी नारायण भगवान, हे लक्ष्मीकांत, हमरा क्षमा कऽ दिअ। एहि जगत में स्तुति करै योग्य केवल एकमात्र अहीं छी। अहाँके चरण कमल में हम नमस्कार करै छी। अहाँके जे ई शरीर है से वर्षाकालीन मेघ के समान श्यामल है और एहि पर महाराज झिलमिल झिलमिल जेना बिजलौका चमकै छै तहिना अहाँके पीताम्बरी चमकि रहल है। गर्दन में सुंदर महाराज तुलसी के माला है, कान में मकराकृत कुंडल है और महाराज सुंदर मोर पंख मुकुट अहाँ धारण केने छी। बक्षस्थल पर बनमाला है, बैजंती माला है। हे नाथ, हमरा क्षमा कऽ दिअ, हम अहाँके नहि चिन्ह सकलहुँ। आब अहाँ सोचियौ जे ब्रह्मा जी डायरेक्ट बेटा छथिन भगवान के। भगवान के कमल पर प्रकट भेलखिन, नाभि ढोरही से कमल निकलनि, कमल पर ब्रह्मा जी। आ से जखन भगवान के नहि चिन्ह सकलखिन तऽ दुनिया के लोग नहि चिन्हतै तऽ की करबै हम अहाँ से कहू? कपार फोड़ि लेब? ककरो से विवाद नहीं करू। और यदि अहाँके अनुभूति भऽ रहल है, अहाँके नीक लागि रहल, तऽ भक्ति में लागि जाउ, कियाकि हिनका सनक प्रेम करे वाला दुनिया में क्यों नहीं भेटत। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा प्रीत कोई ना। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा प्रीत कोई ना। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा प्रीत कोई ना। इनसे बढ़कर के निभावे कोई रीत कोई ना। इनसे बढ़कर के निभावे सच्चा प्रीत कोई ना। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे जग में प्रीत कोई ना। जग में निभावे सच्चा प्रीत कोई ना। बोले प्रेम से जगन्नाथ भगवान की। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे सच्चा प्रीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे सच्चा प्रीत कोई ना। कितने पतितन की पत राखी, कितने पतितन की पत राखी, गणिका गीत अजामिल साखी, गणिका गीत अजामिल दारी, गणिका गीत अजामिल साखी, गीत अजामिल सादी, माँ शबरी के बन फल चाकी, शबरी के बन फल चाकी, अगणित ठोर माधुरी भागी, अगणित ठोर माधुरी भागी। ऐसा प्रेम पार की प्यारा, ऐसा प्रेम पार की प्यारा, परम पुनीत कोई ना। ऐसा प्रेम पार की प्यारा, परम पुनीत कोई ना। प्रभु से बढ़ कर के निभावे सच्चा रीत कोई ना। प्रभु से बढ़ कर के निभावे सच्चा मीत कोई ना। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे सच्चा रीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे सच्चा मीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे सच्चा प्रीत कोई ना। प्रभु से बढ़कर के निभावे सच्चा मीत कोई ना। मीत कोई ना। जग में जगन्नाथ से बढ़कर सच्चा मीत कोई ना। भगवान से पैघ हमर अहाँके मित्र के भऽ सकै छै जगत में से कहू। ब्रह्मा जी जखन शरण में एलखिन तऽ भगवान कहलखिन ब्रह्मा जी ग्वाल बाल के प्रेम के कारण हम वैकुंठ के छोड़ के तल अपन भगत के हृदय से आनंद प्रेम के प्राप्त करेल, लेकिन अहाँ 1 साल तक हमर भक्त से हमरा अलग कऽ देलहुँ, हमर भगत चोरा लेलहुँ, अहाँ प्रेमी चोरा लेलहुँ, हमर जतेक सखा रहे हुनका अहाँ चोरा कऽ बंद कऽ देलियनि जेल में। अहाँ से भक्ता अपराध भऽ गेल। संसार के सबसँ पैघ अपराध छियै भक्त के अपराध। भगवान के अहाँ अपराध करबनि भगवान क्षमा कऽ देतथि। जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही। राम रोष पावक सो जरही। जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत सुर करही, राम रोष पावक सो जरही। राम रोष पावक सो जरही। तैं जीवन में भगत के अपराध नहीं बने। ब्रह्मा जी अहाँके अपराध ले गेल, ठाकुर जी क्षमा कऽ दिया हमरा। नहीं, ई क्षमा नहीं भऽ सकै। अहाँ हमर हरण कऽ लितहुँ, लेकिन हमर भगत के हरण कऽ लेलहुँ अहाँ। मद भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। भगवान के भक्त बहुत प्रिय छनि, भगवान के अतिशय प्रिय छनि। ब्रजवासी किया प्रिय छथिन भगवान के से हमरा कहू। पूरा दुनिया भगवान के भगवान मानि के दिन राति धूप अगरबत्ती जरा रहल छै, लेकिन ब्रजवासी हुनका लल्ला मानै छनि। ब्रजवासी हुनका अपन बेटा मानै छनि, मित्र मानै छनि, सखा मानै छनि, अपन पति मानै छनि। तैं ब्रजवासी बेसी प्रिय छथिन। हम तऽ धूप अगरबत्ती जरा जरा के दिन राति मांगते मांगते तबाह। अरे बड अहाँके ककरो सने प्रेम है, संबंध है और अहाँके बड नीक रिलेशन है, कतेक दिन अहाँके रिलेशन रहत से कहू। जाबत तक नहीं मंगबै ताबत तक। आ मंगैयो के सीमा होइ छै। जखने अहाँ दिन राति मांगते रहबै तऽ संबंध टूटि जाइ छै। ठीक छै, छथि हमर समेत लेकिन बढ़िया नहि, हमर जमाय ठीक छथि लेकिन बढ़िया नहि। ठीक छै, सासुर बड नीक चीज छै, लेकिन हम सुनल बात कहै छी, साउस कनैत रहै हमर जमाय डेली आबि जाइ छै। आ देखियौ एकटा साउस कनि कनि कऽ कहैत रहथिन, हम अपन सुनैत रही, हमर जमाय रोज आबि जाइ छै, रोज तिलकोरा बनबऽ पड़ैया। ओ कनैत रहै। जमाए बड नीक चीज छथिन, लेकिन यदि रोज रोज जाय लगियौ तऽ एतेक असगर नहि जाय, 5टा संगी के लऽ के जाय। आ पहिले तऽ ओहिना 3 साल तक दुरागमने नहि होइ, बेचारी तबाह, आक्रोश फूटि गेलै। हरेक चीज नीक छै संबंध, लेकिन यदि ओहिमे गड़बड़ भऽ गेलै, अति अति सर्वत्र बरजेत, नीक लगतै। स्वामी बड नीक होइ छथिन, लेकिन घरे में बैसल रहथि तऽ पत्नी के नीक लगतै? कनि दिन नीक लगै छै, साल 2 साल तक चलै छै, ठीक छै। लेकिन यदि स्वामी किछु नहि करथि तऽ नीक लगथिन नहि? बढ़िया लगथिन महाराज। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनि बेर जोर से कहियो राधे राधे। ठीक तहिना महाराज, भगवान भगवान छिया, आ भगवाने से दिन राति मांगिते रहबनि तऽ ओ बहिर छथिन, ओ नहि बुझै छथिन किछु, की हुनका ज्ञान नहि छनि, ओ नहि बुझि रहल छथिन। जकरा जन्म देलियै हम 84 लाख जोनीसँ मुक्त कऽ कऽ मानव शरीर देलियै, ओकरा जीवनमे की की चाही से नहि बुझथिन ओ। हमर अहाँके एकमात्र काज है अपन कर्तव्यके पालन केनाइ। हुनकर जे काज छनि ड्यूटी ओ बजा रहल छथिन आ नीक जकाँ बजा रहल छथिन महाराज। ताहि दुआरे होइ है सोई जो राम रचि राखा, को करि तर्क बढ़ावै साखा। राम कीन चाहसी सो होई, करही अन्यथा अस नहीं कोई। अहाँ कतबो माथा रगड़ि लेब ओहिसँ काज चलैवला नहि छै। भजन करियौ तऽ भजन नहि करबै, अनेरो बकबक करै छी, अनेरो बौआ रहल छी। भजन करियौ अहाँ, भगवान भजन के बल से सब किछु ठीक कऽ दै छथिन। भजन करबै नहि। देखियौ ब्रह्मा जी भगवान के चरण पकड़लखिन, भगवान कहै छथिन एहिसँ नहि हैत, अहाँके श्राप लागि गेल, अहाँके श्राप दऽ रहल छी, एक कलयुगमे आबऽ पड़त अहाँके। आ जे भक्तके हमरासँ चोरा लेलहुँ वएह भगत सबके गुणगान करऽ पड़त, तखन अहाँके प्रायश्चित हैत। वएह ब्रह्मा जी भक्तराज संत शिरोमणि श्री नाभादास जी महाराज के रूप में जन्म भेलनि और श्री अग्रदास देवाचार्य जी महाराज कृपा केलखिन, आन्हर भऽ के जन्म लेलखिन ओ बच्चा, आन्हर भऽ के जल छिटलखिन, नहीं खाबि गेलै। गुरु जी के सेवा। अखन जब राजस्थान गेल रही जे आश्रम पर, जे स्थान पर दुर्गा पूजा के बाद ओ हुनके स्थान छियनि जतऽ भक्तमाल ग्रंथ के निर्माण भेलै। तऽ भक्तमाल ग्रंथ के रचना केलखिन ब्रह्मा जी नाभाजी के रूप में गुरु जी के आदेश से, तखन हुनकर प्रायश्चित भेलनि। तऽ भगवानों से बेसी महत्व भगवान के भक्त के छनि। हम मंदिर वाला भगवान के बड महत्व दै छियै, फोटो वाला भगवान के सामने खूब महत्व दी, लेकिन संत भक्त जे छथि दुनिया में तिनकर महत्व नहीं दै छियै। तैं भगवान कोसो दूर छथि। भक्तमाल ग्रंथ बिनु भक्ति कोसो दूर है। भक्त के महत्व दियो, भक्त के सम्मान करियो, भगवान अपने मुने आबि जेतथि। श्रीमद् भागवत महापुराण के एकादश स्कंद में उद्धव जी महाराज के भगवान कहि रहल छथिन, हे उद्धव, हमर जे संत छथि, हमर जे भक्त छथि, हमर जे नाम जप करे वाला भक्त छथि, हमरा बड प्रिय छथि। कते प्रिय छथि? भगवान कहलखिन एते प्रिय छथि जे हम अपन भक्त के जे नाम जप करैत रहै छथि हरदम, हमर कीर्तन करैत रहै छथि हरदम, हुनकर पाछू पाछू हम हरदम चलैत रहै छी, भगवान कहै छथिन। तो उद्धव जी कहलखिन पाछू पाछू किया चलै छी, आगू आगू किया नहि चलै छी अहाँ? तऽ कहलखिन पाछू पाछू चलै छी से हमरा लोभ है, ताहि दुआरे आगू किछु नहि भेटत, पाछुए भेटै छै की? तऽ कहलखिन हमर जे भक्त छथि ओ जखन चलै छथिन, हुनकर चरणसँ हुनकर पैरसँ जे गर्दा उड़ियाइ छै धूल, ओ जे हमरा देह पर पड़ि जाय उद्धव जी, तऽ हम पवित्र भऽ जाइ छी। भगवान से पैघ दयालु एहि जगत में छै की? छथिन केओ दयालु कृपालु? जे नाम जप करे वाला कीर्तन करे वाला भक्त के भगवान पाछू पाछू चलैत रहै छै। हाँ? कबीरा धारा अगम की सदगुरु दे बताए, उलट पलटी जपिए सदा स्वामी संग लगा। कबीरा धारा अगम की, धारा अगम, धारा के उल्टा की हेते? धारा के उल्टा विद्यार्थी साहब राधा, राधा के उल्टा धारा। तऽ कबीरा धारा अगम की, कबीर बाबा कहै छथिन, कबीर बाबा के पति छियै, कबीरा धारा अगम की सदगुरु दे बताए, उलट पलट जपिए सदा स्वामी संग लगाए। तऽ राधा रानी के स्वामी के छथिन? श्याम सुंदर कन्हैया। अखने हमसब शिव महापुराण कथा कऽ के आबि रहल छी कछुई गाँव से। पितर के 3 टा बेटी भेलखिन हैं। पितर के 3टा बेटी, मैना, धन्या और कलावती, ई 3टा बेटी भेलखिन महाराज। सनकादिक ऋषि के प्रणाम नहीं केलखिन तैं श्राप पड़ि गेलै। जो मनुष्य में जन्म लिया, फिर पैर पकड़ के क्षमा याचना केलखिन तऽ आशीर्वाद दिलखिन। जेठकी बहिन के आशीर्वाद दिलखिन, अहाँके कोख से पार्वती मैया जन्म लेतै, भोला बाबा के संगे बियाह हेतनि। मझली के आशीर्वाद दिलखिन जे अहाँके घर में जानकी जी प्रकट हेती, राम पत्नी भविष्यति। एना के स्पष्ट श्लोक छै, ध्यानपूर्वक सुनियो। अखनो लोक के मति भ्रमित छै जे राधा रानी के बियाहे नहि भेलनि भगवान के संग, ककर बियाह भेलै से हमरा देखो। राधा रानी के की बुझि रहल छै? अहाँ अपना से का बुझि रहल छियै? राधा रानी जगत जननी छथिन। गणेश जननी दुर्गा राधा लक्ष्मी सरस्वती सावित्री च सृष्टि विदो प्रकृति पंचधा स्मृता देवी भागवत। और तेसर नंबर छथिन कलावती कीर्ति कुमारी। कहलखिन अहाँके कोख से राधा रानी प्रकट हेतै। और श्लोक हम कहि रहल छी शिव शिव महापुराण के, अहाँ अपनो पढ़ि सकै छी। गुप्त स्नेह निबद्धा सा कृष्ण पत्नी भविष्यति। भगवान के तऽ अर्धांगिनी छथिन ओ जन्म जन्मांतर के। एतऽ तऽ लीला करे लेलखिन भगवान सब, एहि धरती पर लीला केलखिन हैं। हुनका श्राप लागि गेल रहनि श्रीदामा नाम के गोप के, 100 वर्ष के वियोग ताहि दुआरे भऽ गेलै। भगवान के पहले बियाह भऽ गेल छनि राधा रानी से। अहाँ गर्ग संहिता पढ़ू तऽ, आ ब्रह्मवैवर्त पुराण पढ़ू, यदि अहाँके बात असत्य कही तऽ। अच्छा एकटा बात अहाँ से पूछै छी, राधा रानी के जे घर में पूजा करबनि तऽ सिन्दूर नहि देबनि? राधाष्टमी जे उत्सव हेतै ओहिमे राधा रानी के सांगो पांग जे पूजा हेतनि तऽ सिन्दूर नहि पड़तनि? हमरा कहू, अहीं से पूछै छी हम। ओतबी नहि, अहाँ चलि जाउ, जाकऽ गोकुल जाउ, आ गोकुल में जतऽ राधा रानी के मंदिर छनि, अहाँ वृंदावन जाउ, भांडीर वन छथिन जतऽ ब्रह्मा जी स्वयं अपने आबि कऽ विवाह करेलखिन हँ भगवान श्याम सुंदर के। भगवान सिंदूर दान करै छथिन, से ओहिना बैसल छथिन भगवान, आ सिंदूर डिब्बा हाथ में लऽ कऽ राधा रानी के मांग में सिंदूर भरै छथिन। जाके देखियौ, 100 वर्ष के वियोग रहनि ताहि दुआरे। अच्छा ई जतेक 16,108 रानी छथिन से के छथिन? हुनके अंश सब प्रकट छथिन। रुक्मणी जी के छथिन? साक्षात महामाया छथिन। तैं हम कीर्तन करै छी ने, राधा की जय जय, रुक्मणी की जय जय, मोर मुकुट बंसी बारे की जय जय, दुर्गति नाशनी दुर्गे जय जय, काल विनाशनी काली जय जय, उमा ब्रह्मा उमा रमा ब्रह्माणी जय जय, सीता राधा रुक्मणी जय जय। रुक्मणी जी के पूजा होइ छनि कि ने द्वारका में? जाके देखियौ तऽ। लेकिन बिना राधा रानी के श्याम सुंदर के नाम कतौ लेल जेतनि? 16,108 में तऽ बड रानी छथिन, आइ तक कतौ जा जयकार सुनलियै ने बिना राधा रानी के नाम के? ताहि दुआरे पढ़ियौ, सुनियौ, ओकरा गुणियौ, विचार करियौ महाराज। ताहि दुआरे नाभादास जी महाराज के भक्तमाल ग्रंथ के निर्माण केलथि, तखन जाके प्रायश्चित भेलनि। 1 साल के बाद ग्वाल बाल सब 1 साल तक तो रहले ब्रह्मलोक में, तो 1 वर्ष के पश्चात अयला के बाद ग्वाल बाल सब अपना गाम पर में अपना my बाप के कहलखिन जे हम तो 1 साल से ब्रह्मलोक में रही तो जात एते दिन तक तहन हम खोलिए ककरा? तो श्याम सुंदर कन्हैया के। 1 साल के बाद एलखिन एलखिन गाम पर में, तखन महाराज यहाँ बैसू, ठीक छै, जे प्रसाद अबै छै उम्हरे राखू, आगू में करबै ने तऽ बहुत डिस्टर्ब होइ छै, आ कथा में डिस्टर्ब भेलासँ अपराध लागि जाइ छै। बैस जाउ, प्रसाद छी अंतिम विषय छी, पहिले कथा प्रसाद आ तखन अंत में महाप्रसाद। प्रेम से कहियो राधे। आ जे आनी से अपन उम्हरे दऽ दिया। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, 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 श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो एवं बिहारे कौमारे कौमारम जहतुर्व्रजे नीलायणे सेतु बंदेर मर्कटोत्प्लवनादिभिः मर्कटोत्प्लवनादिभिः। एहि प्रकारे भगवान श्री रामकृष्ण दुनू गोटे कुमार अवस्था में और बचपन के जे एकटा बाल स्वभाव होइ छै, ताहि अनुसारे भगवान लीला कऽ रहल छथि। कखनो चोरा नुकी खेलै छथि, कखनो भगवान बानर जकाँ लीला करै छथि। एहि तरह भगवान अपन कुमार अवस्था ब्रजमंडले में लगा देलखिन। एक दिन ग्वाल बाल के इच्छा भेलै जे हम तारकुन खाए। ततश्च पौगंडवयः श्रदो व्रजे बभूव स्तुस्तो पशुपाल सम्मतो। ग्वाल बाल की इच्छा भेलै हम तारकुन खाए, तार तार तारक फल ताल बन रहे। श्रीदामा कहलखिन सरकार ओहि जंगल में एकटा धेनुकासुर नामक राक्षस रहै छै, नहीं जाओ। तो बलराम जी कहलखिन तखन तऽ जेबे करब, कनी देख लेबै केहन होइ छै राक्षस। चलू सब गोटे, हम छी दाना क्या चिंता करै छी। भगवान कहलखिन भैया ठीके बात कहै छै श्रीदामा जी, और हम तऽ प्रतिज्ञा केने छी ओ धेनुकासुर जे छै से प्रहलाद जी के वंश में जन्म लेवला बच्चा छै। हमर प्रतिज्ञा है जे प्रहलाद जी के हम वचन देने छियनि जे अहाँ वंशक कोनो बच्चा के नहि किछु कहबै हम, ताहि दुआरे हमर विचारे छोड़िए दियौ, नहीं चलू। बलराम जी कहलखिन अहाँके ने बात अरे, हमरा थोड़े बात अरे, हम थोड़े वचन देने छियनि प्रहलाद जी के, चलू ना, हम चलै छी ना अहाँके संगे। बड़ा प्रेम से एलखिन आ ओ तारकुण खायके प्रयास केलखिन। सब गोटे ताल वृक्ष में से ताल तोड़थिन, लेकिन महाराज धेनुकासुर गर्जना करे तो गधा के रूप बना के रहै छलै, आबि गेलै। बलराम जी पैर पकड़लखिन, मारलखिन तारक गाछ पर में अर्रा के खसलै, टूटलै ओकर अंग अंग, आ ओ मरलै तो ऊपर से ढेरी तार अपने मने खसि पड़लै। सब गोटे प्रेम से भरि पेट सब गोटे बड़ा प्रेम से भोजन केलथि और फिर सायंकाल आबि गेलखिन। साँझ में जे अबै छथिन तऽ सब गोपी सब भगवान के प्रतीक्षा करै छथिन दर्शन के लेल। भगवान के प्रति अनन्य भाव छनि गोपी सबके। गोपी सब माखन बना के राखै छथिन जे हमरा घर आओ सरकार खाय के लेल। तो भगवान ग्वाल बाल के संगे माखन खाय ले जाइ छथिन चोरी करै ला। फेर वएह ग्वालिन सब होइ छै उपराग दै ले यशोदा मैया के। वत्सान मुंचन क्वचित समय क्रोश संजात हास। हे यशोदा रानी, अहाँके लल्ला बड बदमाश भऽ गेला। की केलक बहिन, की केलथि, की की कहू। बच्छा गाय के दुहै से पहिले 2 घंटा पहिले जाके बच्छा के डोरी खोलि दै छथिन सब दिन। ओ जे दूध हेतै से सबटा बच्चे पी लै छै, और हम सब जे किछु कहै छियनि तऽ मुँह दूसि कऽ भागि जाइ छै। ओतबी नहि, और यदि किछु कहै छियनि तऽ बानर सबके बजा कऽ हमरा घर पर उपद्रव करा दै छथि। सबटा बानर मटकूरी लऽ कऽ चलि जाइए, घरमे पैखाना कऽ कऽ चलि जाइए, मटकूरिएमे बाथरूम कऽ दै छै। एहि तरह उपद्रव करिए बानर सब। अच्छा असगर अबितै सेहो नहि, झुंडक झुंड ग्वाल बाल के लऽ कऽ आबै छै। एतेक महाराज एकटा पद्मावती तऽ एलै, हार्ट अटैक नहि भऽ जाइ छै लोकके छाती दबै। यशोदा मैया कहलखिन की भेल बहिन, जुलुम भऽ गेल बहिन, अहाँके लल्ला आब सामान्य नहि रहि गेल, बड तंग केलक हमरा सब, बड बदमाशी कऽ रहल छथि अहाँके लल्ला। आइ हम गेल रही पनघट पर मे पानि अनैके लेल, अपन बेटी के घर में सुता दिलियै, तू रह घर में, कहीं आबि कऽ कतहु से केओ बनरवा सब आबि कऽ माखने लऽ कऽ चलि जाओ। बेचारी अपन खटिया पर सुतल रहे, नींद लागि गेलै। ताबे में पहुंच गेलखिन श्याम सुंदर कन्हैया। बड़ा प्रेम से ग्वाल बाल के देह पर चढ़ि कऽ सबटा मटकुरी उतारि लेलथि, माखन बैस कऽ खा लेलथि, सबटा बर्तनो फोड़ि देलथि। आ जाय काल में की केलखिन से बताए, हमर जे छोरी, छोरी कहै छै ब्रजमंडल में, हमर जे बुच्ची सूतल खटिया पर में, ओकर जुट्टी नमहर एतऽ से ओतऽ तक। पहिले केस तऽ लोक कटबै नहि, 1 कट 2 कट 3 कट, आइ काल्हि 1 कट 2 कट आबि रहल छै सिस्टम मार्केट में। पहिले केस नहि कटायल जाय। ओ जे नमहर जुट्टी रहे, भगवान ओकरा जाकऽ अपन पौआ में बान्हि देलखिन, पौआ में जाकऽ जुट्टी के बान्हि देलखिन। ओ जे अधखन ओ हड़बड़ेले घर में, से जे उठले, ओ अन्हार घर रहे, ओकरा भेलै भूत आबि गेल घर में। कियाकि मैं तऽ बाहर से गेट के लगा के छिटकिली लगा गेल रहे, अब बानर सब ई भगवान सब तऽ खिड़की बाटे एलखिन ऊपर बाटे। से जो अकचकेले अहाँके, से जे उठले कि खटिया सो जुट्टी से लागल ठार भऽ गेलै पाछूमे। भेलै ठीके प्रेत पाछूमे ठार आइ धऽ लेलक जुट्टी, बाप बाप करऽ लगलै ओ घरमे, होइ जा प्राण छूटि जेतै, भागल जाय आ जुट्टी के पाछू खटिया। एना एना करै छै बदमाशी। यशोदा में सुनि लै छथि, की करतै, आय लला के एबै तऽ पकड़बै तऽ मार दिया। एहि तरह भगवान घर घर प्रगटी यह भात, ब्रज घर घर प्रगटी यह बात, दधि माखन चोरी करी लय हरि ग्वाल सखा संग जात। सबके मनोरथ पूरा। एक माखन तऽ बहाना छी, ककर माखन भगवान खाइ छथिन? मक्खन में नहीं छै मन। जकर मन मक्खन के समान पवित्र भऽ जाइ छै, कोमल भऽ जाइ छै। मक्खन कते कोमल होइ छै, कनिए ठंडा में लऽ जाउ जमि जायत, और कनिए रौद लगा दियौ, कनिए आगि पर में आँच लागि जाउ पिघलि जाइ छै। घी जे बनबै छियै माखन के गोला, फ्रिज में राखि दियौ तऽ वज्र भऽ जायत, और यदि ओकरा कनि अग्नि के संपर्क अबै छै तुरंत ओहिमे से घी फूटि जाइ छै। ग्वालिन के मन केहन छै? मक्खन के समान कोमल छै। ओ भगवान कहै छथिन संसारक वस्तु प्रिय नहि है। निर्मल मन जन सो मही पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। जकर मन मक्खन जना कोमल छै वह हमरा प्रिय। एहने व्यक्ति के घर में भगवान माखन खाय लए गेलखिन। समय आबि गेलै महाराज जेठ मास के, भगवान गैया चराबैत चराबैत जमुना कात गेलथि। आइ भगवान सब गोटे के इच्छा भेलनि एखनी ग्वाल बाल के संगे बैट बॉल खेले, गेंद कपड़ा के गेंद बना के और डंटा लऽ के भगवान सब एक दिस से मारि रहल है। जमुना जी के तट पर में भगवान बड़ा सुंदर क्रीड़ा कऽ रहल छै। खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला। धाई कदम्ब चढ़े नंद लाला, आय कदम्ब चढ़े नंद लाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला। धाई कदम्ब चढ़े नंद लाला, आय कदम्ब चढ़े नंद लाला। परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी। जय जय जशुमती अजीर बिहारी, जय जय जसुमती अजीर बिहारी। खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला। दाई कदम्ब चढ़े नंद लाला, आय कदम्ब चढ़े नंद लाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बड़ा प्रेम भाव से ग्वाल बाल के संग भगवान क्रीड़ा करै छथि। वएह काल में भगवान जखन प्रहार केलखिन ओहि कंदुक पर, ओ गेंद पर, ओ गेंद ओहि जमुना जी के दह में प्रवेश कऽ गेलै अहाँके। और जमुना जी में कालिया नाग, भयंकर कालिया नाग के निवास स्थान छनि। कालिया नाग के 101 टा मुंह छै। ओ कश्यप जी के बेटा छथिन कालिया नाग। सर्प माता दिति के, सर्प माता कद्रू के सबटा बेटा छथिन। जखन गरुड़ जी महाराज के माँ के संगे बेईमानी केलखिन कद्रू, छल केलखिन, छल कऽ के दासी बना लेलखिन, तो वएह दिन से गरुड़ जी महाराज के दुश्मनी भऽ गेलनि। अपने सौतेला भाय सब छथिन, सौतेली माय छथिन कद्रू, हुनके बेटा सबटा साँप छथिन। तऽ गरुड़ जी महाराज साँप सबके मारऽ लगलखिन जे हमर माँ के ई सब बड कष्ट देलक, बिनता के बड कष्ट भेलै। आब ओ साँप सब सबटा ब्रह्मा जी लगमे गेलखिन, महाराज विद्रोह केलखिन जे सरकार एना तऽ हमर तऽ जाइते उपटि जायत, ठीक छै हमसब हुनकर शत्रु छियनि, तऽ एना जे दिन राति मारिते रहथिन ई बढ़िआँ बात तऽ नहि भेलनि, तऽ हमर दियादे नहि एकोटा बचत। तऽ ब्रह्मा जी कहलखिन एकटा काज करू, पूर्णिमा दिन के एकटा के साँप पठायल करियौन गरुड़ जी के खायके लेल, मास में एक दिन मने साँप के खेता। ठीक छै, ई नियम बनलै, ओहोसँ तऽ कमसँ कम साँप बचतै। जतऽ भरि दिनमे 20 टा के मारि दै छलखिन तऽ आब महीनामे एकटा। तऽ जाहि दिन कालिया नाग के समय रहै ताहि दिन कालिया नाग भागि गेलै, गरुड़ जी रवार। आब ओ कालिया नाग के बुझल छै जे गरुड़ जी के श्राप छै लागल, ओ जमुना नदी नहि आबि सकै छथि। सौभरी नाम के एकटा महात्मा श्राप दऽ देने रहथिन। तब कालिया नाग ताहि दुआरे आबि गेल और आबि कऽ नुका गेल, लेकिन ओकरा भयंकर बिख छै, ओकरा ओ माहुर ओ जहर से पूरा जमुना जी खोलैत रहै छथिन। पशु पक्षी यदि कोनो क्रॉस करै छै, पशु बगल से पक्षी ऊपर से झरकि कऽ मरि जाइ छै, एहन भयंकर छै मारे। तऽ भगवान इम्हर खेल खेलैत रहथिन, ताबेमे 4टा गायो चलि गेलै पानि पीबै लए, ओहो सब मरि गेलै सबटा। भगवान तऽ सबके जिया देलखिन हेँ, लेकिन जखन गेंद गेलै तो मनसुखा कहै छै हमर बाबूजी हाट पर से गेंद कीन कीन के देने रहै, अखने काली पूजा में गेल रही घूमै लए, हमरा गेंद कीन, आम नहि लऽ के जेबै गेंद गाम पर मे तऽ आम मारत बाबूजी। भगवान कहलखिन चिंता नहि करू, हरदम चिचियाइते रहै छी अहाँ, नहि अहाँ सनक बाबू आ नहि अहाँ सनक गेंद, हाँ हरदम चिचियाइते। अच्छा गेंदे चाही ना, एहिसँ बढ़िआँ गेंद नहि, हमरा वएह गेंद चाही। हमरा बाबू पूछते हैं तो गेंद कतऽ गेलो, ताहि दुआरे हमरा वएह गेंद चाही। भगवान कहलखिन ठीक छै, सो व्यवस्था कऽ दै छियै। भगवान अपन डाँर में गमछा बान्हि लेलथि, मुरट्ठा देलखिन एकटा, आ भगवान धाय कदम चढ़े नंदलाला, भगवान कदम के वृक्ष पर चढ़ि गेलखिन हैं और सीधे छलांग मारि देलखिन जमुना जी कालिया दह के भीतर। कियाकि भगवान के तऽ जमुना जी के पवित्र करबाक छनि, कालियाना के उद्धार करबाक छनि। तऽ तीन लोक कर भार ले कूदि परे अहि शीस, थिरकि उठे मृदपद कमला फण एक तरतीस। भगवान और कालिया नाग के भयंकर संग्राम भऽ गेलनि महाराज। कालिया नाग बड़ा बलशाली, फण मारै छनि भगवान के देह पर में, अपना पूंछ से भगवान के कैस लेलकनि। भगवान अपन शरीर के विस्तार करऽ लगलखिन, फुलाबऽ लगलखिन महाराज। तखन तऽ ओकर देह फाटऽ लगलै चर-चर। भगवान छलांग मारि कऽ ओकर मस्तक पर चढ़ि गेलखिन, कहलखिन कालिया नाग तुमर शरण में आबि जो, समय छौ अखनो तोरा लगमे, हमही काल छी, हमही ईश्वर, हमही परमेश्वर जगत के नियंता छी, और हमर ई पटरानी जमुना जी छथि, आ से जमुना के जल के तू दूषित केने छै। तू बुझै छी जब जल से कते प्राणी के आहार सुनिश्चित छै। कालियानाग मस्तक नहीं झुकेलकै। यद यक्षिरोण नमतेंग सदैक शीर्षणस्तत्तन ममर्द खरदंड धरोंग्रिपाते, जे जे मस्तक नहीं झुकेलकै तकरा अपन भगवान एड़ी लक थकुच देलखिन। आब तऽ महाराज बोर्डिंग जकाँ लगै छै 101 टा बोर्डिंग चलि रहल छै, लेकिन पानि नहि छै, खून बहि रहल छै, रक्त के धारा प्रवाहित भऽ रहल छै महाराज। जखन ओकर शरीर से सोनित निकलऽ लगलै हेँ, भगवान ओकरा फन पर मे तांडव नृत्य कऽ रहल छथिन। ई तांडव नृत्य के देखे के लेल देवता सब आबि गेलथि आकाश में। महादेव के होइ छलनि जे हम तांडव नृत्य करे में सबसे एक नंबर खिलाड़ी छी जगत में, लेकिन आइ ओहो नतमस्तक भऽ गेलखिन जे हम तऽ पहाड़ पर मे, हम तऽ पर्वत पर मे तांडव नृत्य करै छी, और ई हमर भगवान तऽ साँपक कपार पर मे तांडव नृत्य कऽ रहल छै, ई तऽ हमरो से आगू बढ़ि गेला। तच्चित्र तांडव विरुग्ण फणाद पत्रो रक्तम मुखे रुडुवमन नृभग्न गात्र स्मृत्वा चराचर गुरुम पुरुषम पुराणम नारायणम तमरणम मनसा जगाम। भगवान जखन तांडव नृत्य केलखिन हँ तऽ कालिया नाग बुझि गेलै जे हमर ई मौत निश्चित है, साक्षात परमेश्वर छियै। तऽ भगवान नारायण के चरण शरण ग्रहण केलखिन हँ। नाग पत्नी सब आबि कऽ प्रार्थना करै छथिन, हे नाथ, अहाँ दंड नहि दऽ रहल छियनि हमर स्वामीके, अनुग्रह कऽ रहल छियनि अहाँ। अहाँके दर्शन जोगी मुनि महात्मा के दुर्लभ छै, ततऽ हुनका चरण स्पर्श भेट रहल छनि। अनुग्रहोयम कृतो, अनुग्रह कऽ रहल छै सरकार, ई दंड नहि छियै। लेकिन हे नाथ, अहाँ तऽ कोनो भी अबला स्त्रीके सिन्दूर नहि उजारै छी, अहाँ तऽ सुहागके रक्षक छियै। हे नाथ, हमर स्वामी केहनो छथि, हमर स्वामी छियै। पति केहनो होइ छथिन तऽ पति पति होइ छथिन। दुःशीलो दुर्भगो वृद्धो जड़ो रोग्य धनोपि बा, केहनो हेथिन तऽ पति तऽ पति होइ छथिन। संबंध जखन भऽ जाइ छै अहाँके, ताहि दुआरे स्वामीके हमर प्राण हमरा दऽ दियौ, क्षमा कऽ दियौ हमर स्वामी। भगवानके दया लागि गेलनि। भगवान कहलखिन चलू दऽ तऽ देब, लेकिन शर्त है जे अहाँ अपना पतिसँ कहियौन एहि स्थानके त्याग कऽ कऽ रमणक द्वीप चलि जाथि। तखन कालियानक शरण भेलखिन और भगवान आरत बंधु कृपाल गोसाई पाहि पाहि सेवक सुखदाई, भगवान के शरण भेलखिन। भगवान क्षमा केलखिन। कालियाना कहलखिन सरकार आब हम जे जेबै रमण, हम जे जेबै तऽ गरुड़ जी मारि देतथि हमरा, हमर जन्मी दुश्मनी दुश्मन छै। तो भगवान कहलखिन जकरा पर हम कृपा कऽ दै छियै ओकरा तऽ जमराजो छोड़ि दै छै, तऽ गरुड़ जी कोन चीज छियै? अहाँके मस्तक पर जे हम चरण चिन्ह, हम तांडव नृत्य के लिए ओ जे छाप पड़ि गेलै हँ, चरण चिन्ह, चरण पीठ करुणा निधान के, आब जखन गरुड़ जी एतै तऽ अहाँके मस्तक पर देखते हैं तो चिन्ह छाप, तऽ अहाँके दूरे से दंडवत प्रणाम करते हैं, ई हमर गुरु भाई छिया। ताहि दुआरे वैष्णव के मस्तक पर जहाँ चानन देखै छियै, यानी भगवान के चरण चिन्ह छियै। ई की छियै? भगवान के चरण चिन्ह के छाप छियनि। जकरा मस्तक पर भगवान के चरण चिन्ह के छाप रहै छनि, जमराज हुनका देख के प्रणाम करै छथिन महाराज, आ भूलो चूक से हुनका समीप नहि जाइ छथिन। ताहि दुआरे मस्तक पर मे दूटा चानन अवश्य हेबाक चाही, या तऽ त्रिपुंड करू या तऽ ऊर्ध्वपुंड करू, और निश्चित रूप से करबाक चाही, एहिमे कोनो तरहक कष्ट लाज नहि हेबाक चाही। चंदनस्य महत पुण्यम पवित्रम पाप नाशनम, चंदनस्य महत पुण्यम, महान पुण्य छै, भगवान के अर्पण करू, अपनो लगाउ। पवित्रम, शरीर के पवित्रता बढ़ि जाइ छै, सुंदरता बढ़ि जाइ छै चानन लगेला से। पाप नाशनम, पाप नष्ट भऽ जाइ छै, लक्ष्मी जी प्रसन्न भऽ जाइ छथिन ओकरा पर जकरा मस्तक पर चानन रहै छै। आपदाम हरते नित्यम, अहाँके जीवन में दुर्घटनो यदि है लिखल तऽ चंदन नित्य करैत करैत दुर्घटना धीरे धीरे समाप्त होबऽ लगै छै, ग्रह समाप्त भऽ जाइ छै। लक्ष्मी बसती सर्वदा, और एहन व्यक्ति जिनकर मस्तक पर चानन छनि, एहन व्यक्ति के लक्ष्मी जी कखनो त्याग नहि करै छथिन। लक्ष्मी जी के कृपा मतलब ई नहि भेलै जे खूब घर में रुपैआ बरसि गेल ओ लक्ष्मी जी के कृपा छनि, लक्ष्मी के कृपा नहि छियै ओ। लक्ष्मी जी के कृपा के अर्थ छै संस्कार। दुर्गा सप्तशती में कहै छथिन ने, या श्री स्वयं सुकृति नाम भवनेश्व लक्ष्मी पापात्मनाम कृत धियाम हृदय सुबोध। लक्ष्मी जी धर्मात्मो व्यक्ति घर में रहै छथिन आ पापियो के घर में रहै छथिन। धर्मात्मा व्यक्ति के घर में रहै छथिन हुनकर वृद्धि करे के लेल, हुनकर संस्कार के बढ़ावे के लेल, और पापी के घर में ततेक बढ़ि जाइ छथिन ओकर बर्बाद नाश कऽ दै छथिन। धने के अभिमान रावण के डुबा देलकै ने, कि नहि डुबा देलकै से हमरा कहू। हिरण कश्यप को वह अहंकार डुबा देलकै ने, कंस को वह अहंकार डुबा देलकै ने, हिटलर के वह अहंकार डुबा देलकै ने। तैं बड धन भऽ गेलै ई लक्ष्मी जी के कृपा नहि छियै। लक्ष्मी जी के कृपा छियनि संस्कार, सदाचार, भक्ति, श्रद्धा, ई छी कृपा। तऽ महाराज तैं मस्तक पर चंदन अवश्य हेबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। आब तऽ विदा भेलखिन हेँ। भगवान कहलखिन ठीक छै जाउ। तऽ नहि सरकार, अहाँके मस्तक पर लऽ कऽ हम जायब। आब इम्हर जाबे भगवान कुदकलखिन ताबे तऽ उपराग पहुँच गेलै गाम पर मे। अब बपहार तुरंत पूरा वृंदावन के लोग पहुंच गेलखिन जमुना नदी कात में। हमर कन्हैया जी नहीं रहले त हम प्राण नहीं राखब। यशोदा मैया डिग तुरंत तुरंत बेहोश भ जाइ छथिन। सब कहै छै हमहूँ डूबि जायब या हम मरि जायब। तऽ बलराम जी सबके रोकने छथि, कियाकि बलराम जी के भगवान के ऐश्वर्य के विषय में पता छनि। एहि तरह भगवान कालिया के उद्धार केलखिन। भगवान आब राति भऽ गेलै, सब गोटे ओते सुति रहलथि। राति गर्मी महीना रहे, लकड़ी से लकड़ी घर्षण भेलै, आगि लागि गेलै, भयंकर आगि लागि गेलै, चारू दावानल। सब गोटे भगवान के शरण मिलखिन। कृष्ण कृष्ण महाभाग हे रामामित विक्रम, एस घोर तमो वहनि स्तावकान ग्रस्ते हिनः। हे राम कृष्ण, हे श्याम सुंदर, बचाओ बचाओ, ई अग्नि के ज्वाला, ई लपट पूरा ब्रजवासी के जरा देते। भगवान कहलखिन चिंता नहीं करू। आ देखियो वेद में भगवान कहै छथिन जे मुखादग्नि रजायत, शास्त्र का जे पाठ करै छियै, मुखादग्नि रजायत माने मुखात अग्नि अजायत। भगवान के मुंह जे अहाँ सब चिंता नहीं करू, सब गोटे आँखि के बंद कऽ लिअ अहाँ सब। और ओ भयंकर आगि के भगवान पी गेलखिन उठा के। कहे के तात्पर्य ई छै जे अपना भगत के लेल भगवान जे शरण में आयल छथिन, देखियौ शरण में एलखिन भगवान के, अहाँके शरण में छी, हमर रक्षा करू। हमरा अहाँके मतलेबे काल में भगवान भगवान बुझाइ छै, दान काल में भगवान के छोड़ि दै छियै ना, स्वार्थक संबंध है भगवान से। लेकिन ग्वाल बाल कहै छथिन अहाँके शरण में छी हम, तो शरण में आयल जीव के लेल भगवान आगि तक पी सकै छथि, तो ओकर विपैत कोन चीज छियै से अहाँ कहियौ। भगवान अपना भगत के बचावे के लेल अग्नि तक के पी सकै छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह भगवान रक्षा केलखिन। आ भगवान बंसी बजाबैत जे जाइ छथिन जंगल, और बंसी बजाबैत जे आबै छथिन, भगवान जखन धीरे धीरे भेलखिन पैघ, 7 वर्ष के जखन भेलखिन, तो भगवान के सुकुमार वदन, सुंदर स्वरूप, सुंदर भगवान के नयन, ई देख के ग्वालिन सब मानू आब तो हृदय भगवान के चरण में रख दिलखिन। सखी सब बैस के कहै छथिन, बरहा पीडम नटवर बपू कर्णयो कर्णिकारम बिव्रदवासः कनक कपिसम वैजयंती च माला रंध्राण वेणो रदर सुधया पूरयण गोप वृंदे वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशद गीत कीर्ति। गोपी सब अपना में गप कऽ रहल छथिन, सब गोटे बैस के भगवान के विषय में। हे गोपी, हे सखी, देखियो ने एते दिन तो हुनका से प्रेम करैत रही तो कम से कम मोन में धीरज रहे, लेकिन आब तो धीरे धीरे से काज कऽ रहल छथिन जे आब तो हमर चित्त हड़ायल रहैए, घरक काज में मोन नहीं लगैए हमर सबके। जमुना नदी के कात जाइ छी जल भरे ले, बंसी बजा दै छथिन, मन बेसुध भऽ जाइए। ओहि घैला में गोबर भरने अबै छी गाम पर में, बुढ़िया कहै छै, साउस हमर कहै छथिन, ई की लऽ के एलियै? तऽ पानि लऽ के एलियै माँ, पीबियौ ने, ई पानि छियै, देखी तऽ अपना बाप के देबही पीबै लए, बजेबियौ, ई की छै एहिमे से देखा, बुढ़िया सब कहै छै। तऽ एहिमे पानि छै, निकालि कऽ देख कनी, एक गिलास देख कनी, तऽ जाके निकालि कऽ दै छै तऽ मुँह पर लेप दै छै, देखी तऽ ई पानि छियै, ई जल छियै कि गोबर छियै, केना आबि गेलै एहिमे? तू ही ने अनलही कि और के अनलकी? एहन एहन घटना भऽ जाइ छै गोपी के संगे। आ जाइ छै गोबर अनलै तऽ पानि आनि लै छै। घास काटे लए पटबै छथिन साउस सब जे जो घास गाय लए नेने आ, और जाके मारा लकड़ी बीछ के नेने अबै छै बतियाबै, कियाकि चित्त चित्त चोर भगवान चोरा लेलखिन बंसी बजा के। से कहै छथिन बरहा पीडम नटवर बपू, ओ जे मोर मुकुट पंख धारण करे वाला हमर श्याम सुंदर कन्हैया आब ओ नटवर वेश धारण केलथि। नटवर भगवान के जे नाम छनि से भगवान के वेश के नाम छियनि। नटवर नाम कखन पड़लनि भगवान के? जखन बंसी बजेलखिन भगवान और कालिया नग के मस्तक पर तांडव केलखिन है, जखन रास केलखिन है, और जखन भगवान गोप रूप धारण करै छथिन तो ओहि रूप के नाम छै नटवर। नटस्य वरह इति नटवरह। नट नाम छनि महादेव के। नट किनकर नाम छियनि? महादेव के नाम छै नट। और वर मने की होइ छै? बर मने की होइ छै? बर मने होइ छै दुल्हा, बर मने होइ छै श्रेष्ठ, बर मने होइ छै स्वामी। तऽ जे महादेव के स्वामी छथिन हुनकर नाम छै नटवर। जे सबके नचाबै छथि वएह नाम नटवर छियनि। ताहि दुआरे सुखदेवो भगवान कहि रहल छथिन बरहा पीडम नटवर बपु। नटवर रूप धारण केने आ वृंदावन में प्रवेश कऽ रहल छथि। कान में कनेलक फूल खोसने छथि, सुंदर अधर पर बंसी धारण केने छथि, सुंदर सोना जकाँ चमकैत पीताम्बरी पहिरने छथि। ई देख के हे सखी हमर तऽ मन लूटि के लऽ कऽ चलि गेलै। भगवान के अद्भुत स्वरूप छै। सिय पिय प्यारे की सखी सब कहै छै सिय पिय प्यारे की अवध दुलारे की, सिय पिय प्यारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया मन को लुभाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। ओ मन को मोहाए जाए, चित्त को चुराए जाए, मन को लुभाए जाए, चित्त को चुराए जाए, मन को मोहाए जाए, चित्त को चुराए जाए, मन को मोहाए जाए, चित्त को चुराए जाए। सिय पिय प्यारे की हो, सिय पिय हो अवध दुलारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया मन को लुभाए जाए रे। राधे। सिय पिय प्यारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया मन को लुभाए। गोपी सब कहै छथिन नख सीखते सर्वांग युगल छवि, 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 लोचन लोल लुभाए जाए रे। लोचन लोल लुभाए जाए रे। सिया पिया प्यारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिया पिया प्यारे की सुरतिया मन को लुभाए जाए रे। नंद दुलारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। नंद दुलारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिया पिया प्यारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे। सिया पिया प्यारे की सुरतिया को मोहाए जाए रे। को मोहाए जाए रे। अद्भुत भगवान के स्वरूप छनि। ई देख के गोपी सब कहै छथिन जे मन होइए जे हुनका मुंह से हुनकर अधर पर विराजमान ओ बंसी के छीन ली। ई बंसी नहि है, ई हमर सौती नहि बंसी। गोपी सब कहै छथिन ई बंसी के है, ई सौती नहि, ई हमरा सबके देह में आगि लगा रहल है। प्रेम करै छी हम सब, भरि दिन भरि राति चिपकल रहे ई भगवान के अधर से। कतेक एकर भाग्य छै सखी, कते पुण्य कऽ के आयल छी बंसी से। देखियौ, हमरा से बेसी भाग्य एकर छै। श्याम सुंदर कन्हैया बंसी बजा के हमर सबके चित्त में जे नुकायल प्रेम रहे तकरा और धधका रहल छै। जेना चूल्हा में आगि रहै छलै पहिले नुका के राखल, ओकरा लोक के काज रहै छलै तऽ फूकि दै छलै अपन। काज भेल तऽ अङ्गना से अङ्गना अपन आगि चलि जाइ छलै, कियाकि पहिले सलाइ तऽ रहै नहि, तऽ पहिले आगिए से काज चलै छलै। दादी माँ सब कहै छथिन ई बात, हमसब तऽ नहि देखने छियै, ओहि जमानाके तऽ नहि छी। अब यहाँ नहि सोचि लेबै जे आब कोन जमानाके गप, तऽ अपन एते जमानाके छथि व्यास जी। दादी माँ सब कहै छथिन एहि अङ्गना से ओहि अङ्गना आगि जाइ छलै हेँ, चूल्हामे झाँपि कऽ आगि राखल रहै छलै हेँ। और हम तखन ओहि स्थान पर मे एलहुँ, ओहि स्थान से तऽ 5000 वर्ष अग्नि जरि रहल छै, मिझेबे नहि केलै। रैवासा धाम राजस्थान में सीकर जिला में अखनो छै महाराज, अखनो रैवासा धाम में 5000 वर्ष पहले जे अग्नि जरलखिन, या अरे भगवान अग्रदास जी महाराज संत जहिया से भेलखिन तहिए से मानि लिअ ओतेक दिन से ओ हुनकर जे धुनी छनि से अखनो अखंड धुनी जरि रहल छै, मिझेतै नहि ओ। बांके बिहारी सरकार के जे भोग बनै छनि से चूल्हे पर बनै छनि, राधा वल्लभ जी के जे भोग बनै छनि चूल्हे पर बनै छनि, और ओ आगि मिझाइ नहि छै। एतऽ तक कि एखन हम गुवाहाटी गेल रही और ओतऽ ब्रह्मपुत्र नदी के बीच में छथिन उमानाथ महादेव, उमानंद महादेव। ओहि महादेव के दर्शन करे लेल हमसब गेल रही तऽ हुनकर बड़ा सुंदर रसोई घर छनि, ओहो चूल्हे के रसोई घर छनि, माटिक चूल्हा। और ओहि पर जगन्नाथ जी के तऽ छै नहि, कोनो कहै वाला बाते नहि। जगन्नाथ के भात को जगत पसारे हाथ, जगन्नाथ जी के भात खाए लेल तो पूरा जगत के लोग ठार रहे है। बर्तन पर बर्तन, ते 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 पर बर्तन, सबसे ऊपर वाला बर्तन सबसे पहले सिद्ध भ के नीचा उतरते, सबसे अंत में चूल्हा पर का बर्तन उतरते, लेकिन भात नहीं गिल हेते नहीं जरते। ई सिस्टम छै जगन्नाथ महाप्रभु के महिमा परम्पार छै। गोपी सब व्याकुल भऽ गेलखिन, कहै छथिन जहिना झाँपल आगि रहै छै ओकरा फूकनी लऽ कऽ लोक फूकि देलक। राजस्थान सब देखबै चूल्हा मे फूकनी रहत, आगि के बजारि आगि जे छै से बजारै छै लोक। तहिना हमर सबके हृदय मे प्रेम रहै बंद, लेकिन श्याम सुंदर कन्हैया ओ बंसी बजा के आगि के धधका देलखिन। तो भगवानो चाहे छथिन नुका के प्रेम नहीं करू, लजा के प्रेम नहीं करू, प्रेम है तो खोलम खोला प्रेम करू भाई। जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की और छुप छुप आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। भगवानक भक्ति वाला बात कह रहल छी, संसारक गप नहीं कह रहल छी। राधे राधे, प्रेम से कहो राधे राधे। भगवान के जे भक्ति छनि ताहिमे डरेबाक नहि छै। डराउ दुनिया से, डराउ पाप से, डराउ कुकर्म से, लेकिन सत्कर्म से डरे के नहि काज छै। श्रद्धा भक्ति प्रेम एहिसँ डरे के नहि काज छै। तऽ भगवान चाहै छथिन जे ई जे प्रेम के जखन औट करथिन तखने ने हमर प्राप्ति हेतनि। आ ठीक छै, हम अहाँके मोने मोन बड्ड मानै छी तऽ ताहिसँ कहलासँ हैत? घरोमे प्रमाण पत्र मांगै छै, अंगनावाली मांगै छथिन, कहू अहाँ कते प्रेम करै छी से पहिले कहू। अहाँ जे कहबै नहि ने अहाँके हम बड्ड मानै छी, हम तऽ देखाउ ने कते मानै छी से, केना बुझब जे बड्ड मानै छी। संसारमे यदि अहाँ कहि देबै सीधे जे हम अहाँके बड्ड मानै छी ताहिसँ हेतै? बात कहियो नहि कहब जे झूठेके बड्ड मानै छी, नहि लोक कहै छै। तऽ भगवानो कहै छथिन अहाँ कहू केना प्रेम करै छी। गोपी सब व्याकुल भऽ गेलखिन भगवान के प्राप्त करैके लेल। अब दिन राति नींद नहि भऽ रहल छनि, केना श्याम सुंदर से मिलन हैत। तऽ गोपी सब गेलखिन राधा रानी के दरबार में, कियाकि राधा रानी प्रेम कृपा बरसाने वारी ओ है सखी वृषभान दुलारी। हुनकर नामे छनि बरसाने वारी। ओ बरसबैत रहै छथिन महाराज, और हुनकर कृपा जावे जीव पर नहीं छै ताबे श्याम सुंदर कृपा नहीं करै छथिन। तो समस्त गोपी सब गेलखिन, एक बार वृषभान दुलारी बोली सखिन मृदु बचन उचारी, पार्वती पति हित तप कीन्हा, मन क्रम बचन शंभु पद दीन्हा। राधा रानी के दरबार में गोपी सब गेलखिन, कहलखिन ई कहू जे श्याम सुंदर अहाँ के एतेक किया मानै छथि, केना मानै छथि से हमरा कि हमरा सबके नहि मानथिन? राधा रानी कहलखिन ओ तऽ सबके मानै लए तैयारे रहै छथिन, हरदम तैयार रहै छथिन। ठाकुर जी कृपा 24 घंटा बरसैत रहै छनि, इहो नहि कखनो भूल चूक सकै भगवान कृपा करथिन। अरे भगवान कृपा कऽ रहल छथिन दिन और राति, हम अहाँ समटैत समटैत थाकि जायब, हमरा अहाँके छुट्टी कहाँ जे समटै लए जेबै भगवान कृपा कर। हमरा अहाँके मतलब कहाँ है भगवानक कृपा से? हमरा अहाँके तऽ संसार के राग रंग भोग में लागल छी, भगवान के कृपा बरस रहल छनि दिन राति, और बीतल जा रहल है, हमरा अहाँके उम्र बीतल जा रहल है, कृपा बीतल जा रहल है, तैं समेट लिया ओकरा बढ़िया से। तो गोपी सब कहलखिन राधा रानी हम कार्तिक मास में तुलसी महारानी के सेवा केने रही, तैं ठाकुर जी हमरा भेटले। राधा रानी कहै छथिन, अहाँ गर्ग संहिता पढ़ियो, तुलसी के सेवा केला से सब किछु प्राप्त भए छै। तुलसी महारानी साक्षात कल्प वृक्ष छथिन, अहाँके जीवन में जे चाही से भेट जेतै। देखियौ विडंबना केहन संसार के छै, हम से अहाँके बुझा रहल छी। सुखायल तुलसी के लकड़ी तकर माला से लोक नफरत छै, ताहिसँ दुश्मनी छै, ताहिसँ मन में भाव छै पहिर लेब तऽ नरक चलि जायब, छै ने? बड़का बड़का विद्वान सब हमरा घर में कहि के गेल छथिन, हमर साउस नहीं नहीं धारतो, हमरा घर में नहीं धारै छै, हमरा कुल में नहीं धारै छै, हमरा एना नहीं धारै छै, हमरा एना नहीं होइ छै। अब अहाँ से पूछै छी, ककरो बियाह होइत काल में यदि कुल खानदान में केओ मरि गेलै तो घर में सर्टिफिकेट टांगि दै छियै जे आब हमरा घर में जन्म जन्मांतर केओ बियाह नहीं करे? आइ तक टांगै छियै। दुरागमन भेलै कनिया के, केओ मरि गेलखिन तऽ दुरागमन बंद हुए हमरा घर में कहियो नहीं हुए। भोज होइत रहे गाम पर में, आ भोजन करे कला में केओ मरि गेलै, आइ से जीवन में ई अन्न नहीं खायब हम, आइ तक प्रतिज्ञा करै छियै। लेकिन छठि भऽ रहल छै, केओ चलि गेलै, एकटा हम कहै छी मौत के तऽ जे निश्चित छै वएह दिन जेतै ने भाई लोग, लेकिन लोग छठि बंद कर, छठि नहीं धारल को कहू तऽ छठी मैया के एहन दुश्मनी छै जे हमर पूजा ई नहि करत, मारि देलखिन। हमरा घर में होली नहीं है, हमरा घर में दीपावली नहीं है, हमरा घर में फलाना चीज नहीं है, मने धर्मक काज के लोग त्याग कऽ दै छै, ऐ समझ के त्याग नहीं करै छै। लेकिन अहाँ से ईमानदारी से पूछै छी, हरेक व्यक्ति के आंगन में तुलसी महारानी छथिन कि नहीं छथिन? ओ साक्षात जीवैत हरियर तुलसी। अब अहाँ से पूछै छी तखन अहाँके छुबै के अधिकार के देलक, तोड़े के अधिकार के देलक, पूजा करे के अधिकार के देलक, से हमरा कहू। तहन तऽ छोड़ि दियौ, बंद करू। जे सद्य साक्षात तुलसी महारानी छथि आंगन में, तऽ तखन तऽ अहाँ छुबैयोके अधिकारी नहि ने छी, कियाकि मांस खा रहल छी, माछ खा रहल छी, दारू पी रहल छी, प्याज लहसुन खा रहल छी, तऽ छुबैके अधिकार के देलक अहाँके? ई जे ई जतेक मांसाहार छै कहिया से प्रारंभ भेलै फौजी साहब पता है? अपना देश में ई परंपरा नहीं रहे, एतऽ लोग मांस नहीं खाइत रहथिन। अब कभी अहाँ अपना मोन से कहि रहल छी, उदाहरण दऽ रहल छी अहाँके। लोक बहुत गोटे के मति भ्रम छै जे क्षत्रिय सब राजपूत सब मांस खाइत रहे, ई धारणा छै व्यक्ति के जे ब्राह्मण नहीं खाइत रहे, क्षत्रिय सब खाइत रहे। सुन लियो अहाँ कथा, महाराणा प्रताप के नाम सुनै छियै? एहि भारत वर्ष में जन्म लऽ के यदि महाराणा प्रताप के विषय में ककरो नहीं पता हेतै तो भारतीय कहे के अधिकारी नहीं है, वो भारत के लोग नहीं छियो। महाराणा प्रताप असगर रहथिन जे अकबर के चुनौती देने रहथिन, और ओकर गुलामी ओ नहीं गछलखिन, ओ कहलखिन तुमर केवल गुलाम भऽ जाओ। महाराणा प्रताप एहन राजपूत योद्धा अगर मुगल राजा सब सपना में देख लै छलै ने महाराणा प्रताप के, तो ओकरा महाराज मल और मूत्र राति में सूतल में भऽ जाइ छलै, एतेक खौफ रहे लोक। लेकिन दुर्भाग्य रहे भारत के ओहि समय में जे अन्य अन्य राजपूत क्षत्रिय सब संग नहीं देलखिन हुनकर, नहीं तो भारत वह दिन स्वतंत्र भऽ गेल रहिता, परतंत्र नहीं होता दोबारा कही। लेकिन सब अपन अपन मोज पर अलग अलग तौ दऽ रहल छी, हम क्या उनका अंडर में जेबनि काज करै लए, हम क्या जेबनि? और असगर ओ जीवन पर्यंत लड़ैत रहि गेलखिन। 12 वर्ष तक ओ वन में घूमैत रहलखिन। जखन हुनकर राज्य छिना गेल रहे तऽ जंगल में बच्चा बेटा बेटी कनित रहै छलनि भूख से व्याकुल। आ ओकरा की खाय लए दै छलखिन? अहाँ इतिहास पढ़ने छियनि महाराणा प्रताप के, घास के रोटी दै छलखिन खाय के लेल। क्या छलखिन अपना बेटा बेटी के? अपने नहीं खा सकै छलथि घासक रोटी। से एक दिन महाराज 2-3 दिन से भूखल रहथिन बच्चा सब, आ ओ घासक घासक रोटी में नहीं की घास के जड़ि में जे अन्न रहै छै ओ अन्न के निकालि के ओकर रोटी बना के दै छलखिन। एकटा बिलाड़ि लऽ के भागि गेलै, भूख से व्याकुल ओ बेटी बच्चा, लेकिन महाराणा प्रताप मांस इनके नहीं देलखिन। एकटा और कथा सुना रहल छी छत्रसाल जी के। बुंदेलखंड के राजा छत्रसाल जी, छत्री राजपूत छत्रसाल, जखन महाराज युद्ध करैत रहथिन ओ 20 दिन से भूखल रहे सेना। क्या दिन से? 20 दिन से। और महाराज हुनकर शासन भऽ गेलनि, ओ मुसलमान के राज्य पर जतऽ आक्रमण युद्ध होइत रहे, सेनापति आबि कऽ कहलकनि सरकार हम सब भूखल छी और यदि अन्न नहि भेटतै तऽ हम सब प्राण लगे छूटि जायत, अहाँ आदेश करियौ ई शत्रु के शिविर में राखल छै अन्न, हम जायब खा लेब, हम सब तऽ प्राण बचि जायत। छत्रसाल जी कहलखिन ओ खाइ जोग अन्न नहि छै, ओ मांसाहार छै और हम प्राण के त्याग कऽ सकै छी लेकिन मांस ग्रहण नहि करब। क्षत्रियो नहि करैत रहैत खाइत रहैत। ई कहिया से चालू भेलै? जखन मुगल मुसलमान राजा सब जे भेलखिन अहाँके मुगल, हुनकर जे मित्र सब भऽ गेलखिन राजा सब, तऽ जखने अहाँके दोस्ती भऽ जाइ छै तऽ आहार विहार सब चालू भऽ गेलै, तऽ भ्रष्ट भेलै, तऽ भ्रष्ट भेलै तऽ एतुका प्रजो सबके ओ लसेर धीरे धीरे लागि गेलै। तऽ हम अहाँ जे एतऽ मिथिलाके नाम पर डंकाके चोट दै छै तऽ कनि पढ़ियौ शास्त्र पुराणके उल्टा के देखियौ कतऽसँ प्रारंभ भेलै। अहाँ वेद पढ़ियौ, शास्त्र पढ़ियौ। देवी भागवत के एकटा श्लोक अहाँके सुना दै छी, बेसी चर्चा नहि करब, अहाँ सब विद्वान छी, बेसी चर्चा हेतै तऽ खराब लागि जायत। देवी भागवत के अहाँ पढ़ियौ, ओहिमे कहै छथिन सूर्योदयो सुपेद्यो हि मत्स्य भोजी च यो द्विजः शिवाराधन विहीणस्तु ते ब्राह्मणो यथोरगः। सूर्योदय के समय सूतल ब्राह्मण और माछ खाय वाला ब्राह्मण, भगवती जगदम्बा के पूजा से विमुख ब्राह्मण निस्तेज विषहीन सर्प के समान निस्तेज भ जाय, ओकर पावर समाप्त भ जाइ छै। की समाप्त भऽ जाइ छै? ओकर शक्तिए समाप्त भऽ जाइ छै। महाराज ई देवी भागवत के श्लोक कहि रहल छै, अगर झूठ होय तऽ अहाँ हमरा आबि कऽ कहि सकै छी। अहाँ पढ़ियौ स्वयं। ब्राह्मण के नष्ट होय के कारण, भ्रष्ट होय के कारण क्षत्रिय भ्रष्ट भऽ गेला, क्षत्रिय के भ्रष्ट होय के कारण वैश्य भ्रष्ट भऽ गेला, वैश्य के भ्रष्ट होय के कारण शूद्र भ्रष्ट भऽ गेलै। जे उच्च वर्ण में जन्म ले वाला ब्राह्मण उनका तो और सात्विक हेबाक चाही। मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु यह पश्यति सह पंडितः। पंडित ब्राह्मण किनका कहबै? कहै छथिन महाराज दोसर के स्त्री के माँ जकाँ बुझैत, दोसर के धन के ढेला जकाँ बुझैत और हरेक जीव के अपन जकाँ बुझैत। आत्मवत सर्वभूतेषु, सब जीव के प्रति जिनकर दया के भाव रहन वह पंडित छिया। लेकिन आइ देख लियौ एहि समाज में जे अहाँके अंट संट खाय के परंपरा जे भऽ गेलै हँ, अहाँ विचार करियौ एहि विषय पर में जे सात्विक अन्न खाय वाला व्यक्ति बेसी दिन जीबै छै, स्वस्थ होइ छै। उदाहरण हाथी बेसी दिन जीबै छै, 100 वर्ष जीबै छै हाथी, आ बाघ सिंह 20 से 25 वर्ष। हाथी के बच्चा, हाथी हथनी जे छै, हथनी अपना पेट में 22 महीना तक बच्चा के राखै छै पेट में। कै महीना तक राखै छै? अच्छा, जखन ओकर जन्म होइ छै तऽ ओकर वजन कते होइ छै? 1 क्विंटल कम से कम ओ बच्चा के, 1 क्विंटल सामान्य वजन कहि रहल छी, 1 क्विंटल वजन होइ छै, तकरा रखै छै 22 महीना तक, आ जन्म होइत देरी ओ दौड़ऽ लगै छै, चलऽ लगै छै। आ बाघ सिंह के बच्चा आँखो फूटे में 10 दिन लगै छै। बिलाड़ि के बच्चा आँखि बंद, कुकुरा बच्चा आँखि बंद, बकरी के बच्चा तुरंत दौड़ऽ लागत, गाय के बच्चा तुरंत दौड़ऽ लागत। ई छै शाकाहारी एगो पावर छी। अपन दांत आ बरद के दांत मिला के देखियौ, बकरी के दांत मिला के देखियौ। हमर अहाँके दांत शाकाहारी वाला दांत भगवान देलखिन, आ कनि कुकुरक दांत, बाघक दांत कनि मैचिंग करियौ तऽ नहि मिल सकैए अहाँके। ई मानव शरीर एतेक कोमल छै महाराज जे एहि कोमल मानव शरीर के एक दिन एक टुकड़ा मांस के पचबै में 40 दिन लगै छै। एतेक कोमल शरीर भगवान देलखिन हँ। तऽ जीवन में नियम करबाक चाही जे जे भगवान के भोग नहीं लगतनि हम ओ ग्रहण नहीं करब। लेकिन ई उच्च वंश में जन्म लऽ के लोग नाना तरहक व्यसन कऽ रहल छथि, मदरा के सेवन करऽ लगलथि हँ, जे अपेय पदार्थ के नामो लेला पर प्रायश्चित छै, लेकिन ओ पी पी के लोग भ्रष्ट भऽ रहल है। नाना तरहक व्यसन, भांग, तमाकुल, गाजा, शिखर खा पी के लोग सब नष्ट भऽ रहल है। ओतबी नहि, अहाँके हम व्याकरण के बात कहै छी, महाभाष्य हमसब पढ़ैत रही जखन, पढ़ले नहि भेल जीवन में कहियो, ढंग से पढ़ले नहि भेल। जखन गुरुजी पढ़ाबै छलखिन हमरा सबके यूनिवर्सिटी में, तो कहै छलखिन शुक्ल दंताह ब्राह्मणाह। ब्राह्मण के केना चिन्हबनि? ब्राह्मण के दांत से चिन्हल जाइ छलै। ब्राह्मण के कथी से चिन्हल जाइ छलै महाराज जी? दांत से। जिनकर दांत, और बबलू भैया के सासुर छियै नेपाल, मोती जैसे चमचम छ, नेपाली में कहै छै तुमरो दांत मोती जैसे चमकन छ। राम रो राम रो। जकर दांत चमचम करैत रहते ब्राह्मण छिया के, तो ब्राह्मण कोनो भी अंट संट पदार्थ मुंह में नहीं दै छलखिन हैं। शुक्ल दंताह ब्राह्मणाह, दांत जिनकर चमकैत रहते। अरे जे मुंह से भगवान वेद मंत्र के पाठ करे ले दिलखिन है, जे हृदय से भक्ति करे ले दिलखिन, जिन हरि भक्ति हृदय नहीं आनी, जीवत सब समान ते प्राणी, सपने हूं संत दरस नहीं देखा, लोचन मोर पंख कर लेखा, जिन हरि कथा सुनी नहीं काना, श्रवण रंध्र अहि भवन समाना। जे भगवान शरीर भक्ति करे ले दिलखिन है, वो शरीर के हम नष्ट कर रहल छी। भागवत के बात और स्कंद पुराण के बात कहै छी, जे ब्राह्मण व्यसन करै छथि, भंग तमाकू गाजा सुल्फा सूखा खूब उड़ायो रे, एहन ब्राह्मण पंडित के दान देवला व्यक्ति के नरक में जाय से केओ नहीं रोक सके, नरक में जा पड़े छनि हुनका। स्कंद पुराण के बात कहै छी। ओतबी नहि, एहन ब्राह्मण के कैल मंत्र सिद्ध नहीं होइ छै, जे मंत्र ओ जप करै छथिन ओ सिद्ध नहीं होइ छै, हुनका सदगति नहीं होइ छै। और अपना सब ओहिठमा देखबै एकादशा दिन जे उत्सर्ग होइत रहै छै तऽ तमाकुल राखल रहत अहाँके सज्जा पर। हमर बाबूके तमाकुल बड्ड नीक लगै छलनि हेँ, ओ चुनौटी, ताहि दुआरे चुनौटी तमाकुल चून दऽ देलियनि हेँ खटिया पर मे। वाह क्या बात। अपना देश में महाराज जी ई जतेक नशा के पदार्थ छै, ई जखन मुगल शासन काल एलै तखन खेती एतऽ भेलै। पहिले ब्राह्मण हिंदू समाज तमाकुल के खेती नहीं करैत रहै अपना एहिठाम। तमाकुल के खेती मुसलमान करै छलखिन, चरस के खेती, गांजा के खेती सबटा एलै हँ अफगानिस्तान इत्यादि से, अपना देश में नहीं, अपना देश में नहीं। और अहाँके प्रमाणिक बात कहै छी हम, जे सब करै छै खेती तकरा मुँह से कहि रहल छी, मुसलमानक बात कहि रहल छी। सर्च कयल, ओकरा से पूछल गेलै ये तमाकुल में एतेक तेजी कतऽ से अबै छै? लोक कहै छै तेजगर पात लिह, ओ जहन काटै छै और सुखाइ छै तखन रखलक ओकरा आ सब तूरे पर पेशाब केलक। प्रेम से कहियो राधे राधे। की केलक? ओकर खेती केलक, आ ओहिमे तेजी आबि जाइ छै। ई तऽ तेजी वाला बात भेल। हाँ एकदम स्पष्ट बात। आब आबि जाओ शास्त्रीय दृष्टिकोण जे तमाकुल खेनाइ किया वर्जित छै। तंबाकू से बहुत रास पदार्थ के निर्माण होइ छै, शिखर परागी सब जतेक छै, पत्ती जे है ओ तुलसी पत्ती जहाँ देखै छियै तंबाकुए के पात छै, केमिकल दऽ कऽ ओकरा बनायल जाइ छै। अहाँ जखन भगवान भामासुर नामक प्रेम से कहियो राधे राधे। देखियौ ज्ञान भेनाइ जरूरी छै, ठीक छै, यदि भऽ सकैए गलत आदत के कारण व्यक्ति के लसेर लग धीरे धीरे छोड़तै लोक, जहन ज्ञान हेतै तहने छोड़तै लोक। तऽ समाज के ज्ञान देनाइ, जानकारी देनाइ जरूरी छै। भगवान भौमासुर के वध केलखिन, देवराजेंद्र के सहायता केलखिन। तऽ देवराजेंद्र कहलखिन जे सरकार अहाँ पर हम बड्ड प्रसन्न छी, किछु मांगि लिअ हमरा से। भगवान के कहलखिन देवराजेंद्र। भगवान कहलखिन यौ हम जखन आबैत रही तऽ हमर पत्नी सत्यभामा जी हमरा कहलथि जे स्वर्ग में से पारिजात नामक वृक्ष छै, सिंहारक गाछ, से हमरा लेने नहि आब। सेहो किया? तऽ नारद जी जाके लेस देलखिन, एकटा फूल लऽ के चलि गेलखिन आ सेहो फूल जाके रुक्मणी जी के दऽ देलखिन। एकटा सिंहारक फूल। अब सत्यभामा जी देखियो, हमरा टोटल गाछे चाही, फूल नहीं चाहिए, आब हम देखेबे अपना बहिन सबके। तो भगवान कहलखिन यदि अहाँके मन बड खुश है तो हमरा पारिजात वृक्ष दऽ दिअ। आब इंद्र महाराज किछु लोक सब अहिना डंका चोट पर दैत रहल, बाजल बेसी देत कम। इंद्र कहलखिन से तऽ हमरो कनिया के बड नीक लगै छनि ओ। भगवान कहलखिन तहन अहाँ कहलहुँ किया जे जे मांगब से देब, आब तऽ हमर इच्छा है तऽ आब तऽ हम लऽ कऽ जेबे टा करब। तऽ भगवान अपन गरुड़ जी कहलखिन उखाड़ू, उखाड़ि कऽ अपन पीठ पर लऽ कऽ भगवान तऽ जे इंद्र के सहायता करे लए गेल रहथिन वएह देवता सब भगवान संगे युद्ध करऽ लगलखिन। भगवाने के देल संपेत भगवाने से युद्ध करऽ लगलखिन। तऽ भगवान सब अस्त्र शस्त्र देवता के काटि देलखिन, तऽ देवता के सेना तऽ भागि गेलै, पकड़ा गेला असगरे इंद्र। आब इंद्र के मृत्यु समय आबि गेलै। भगवान चक्र सुदर्शन के आदेश दऽ देलखिन इंद्र को खत्म करो। तखन इंद्र पुकार केलखिन सुरभि गौ माता के। सुरभि नामक गैया कहने रहथिन इंद्र के जे जाहि दिन अहाँके जीवन लीला समाप्त होयवला रहै तऽ हमरा पुकार करब, हम अहाँके रक्षा करब। तो सुरभि गैया सामने में आबि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। भगवान चक्र शांत कऽ देलखिन, कियाकि भगवान गाय पर में हाथ नहि उठा सकै छथि, भगवान के नाम गोविंद छै। तो भगवान युद्ध बंद कऽ देलखिन। तऽ गरुड़ जी कहलखिन युद्ध किया नहि करै छी सरकार? तऽ केना करब, लेकिन छै गौ माता सामने में छथि, हमर प्रतिज्ञा है विप्र धेनु सुर संत हित अलीन मनुज अवतार, हम नहि मारि सकै छी। तऽ गरुड़ जी कहलखिन अहाँके ने नहि मारि सकै छियनि, हम तऽ पक्षी छी, जानवर जानवर संगे युद्ध करै छै ताहिमे ओकरा दोष नहि लगै छै। भगवान कहलखिन नहि नहि, हमरा सामनेमे हमर गौ माताके हम मारबनि से नीक बात नहि। तऽ गरुड़ जी कहलखिन नहि नहि, मारबै नहि, हिनका एतऽसँ भगायब तखन ने इन्द्रके बंदी बनायब। तो अपन पैंख जे रहनि ताहि लऽ कऽ झोंका देबऽ लगलखिन। तऽ माल जाल के जे हवा बिहाड़ि उठै छै तऽ बमकि कऽ भागै छै, ओ जे पंख से जे झोंका देलखिन से पंख के नोक सुरभि गौ माता के लागि गेलनि देह में, और वह रक्त बूंद से एहि धरती पर तंबाकू के गाछ जन्म भेलै महाराज। ताहि दुआरे शास्त्र के अनुसार गौमांस और तंबाकू ओकरा समान कहल गेलै हँ। आ ओहोमे ब्राह्मण भऽ कऽ उच्च वर्ण क्षत्रिय वैश्य भऽ कऽ एक तऽ ककरो ग्रहण नहि करबाक चाही। शास्त्र में देलखिन है यदि ब्राह्मण के धर्म नष्ट करबाक रहे तो ओकरा व्यसन के आदत लगा दियौ, नशा के आदत लगा, भांग लो, भांग आबि गेलै, भांग की छै तऽ महादेव के प्रसाद छियै। आहा, तऽ महादेव तऽ जहर सेहो पीलखिन समुद्र मंथन में, नीलकंठ भऽ गेला भगवान। अहाँ कनि ट्राई कऽ के देखियौ आ देखियौ कोन कंठ अहाँ होइ छी, कनि एक रति जहर के टेस्ट कऽ के देखियौ जे अहाँ अगिल कंठ नहि भऽ जाय। महादेव तऽ जहर पीलखिन तऽ नीलकंठ भेलखिन, इम्हर पीबै वाला अगिल कंठ भऽ जेतै। कनि ट्राई कऽ के देखियौ ने भाई। महादेव के पूजा में भांग चढ़ायल जाइ छै। विजयम धनु कपर दिनो विशल्यो बाण बाम। अहाँ सब ईमानदारी से पूछै छी कै दिन भगवान के बाबा के भांग दऽ के लोक खाइए से हमरा देखो। चौक पर जे पीसल जाइत रहै छै ओहिमे नींद के गोली दऽ दै छै, चौक पर पीसल जाइ छै ओहिमे नींदक गोली मिला दै छै। कहै छै बाप बड़ा कड़क भांग रहै छै ओतुका ओहि चौक पर का, चलो ओतऽ से आनब, खाइत धरि नींद भऽ जाइ छै, नींदक गोली मिला दै छै, लोक खा रहल, खा कऽ देखियौ। भांग जे छियै ने महाराज व्यसन के सबसे जड़ि छियै और भांगे से होइ छै। तकर बाद गाजा पर लोक बढ़ैया, तम्बाकू खाइया, शिखर बड़ा खाइया, दारू पीनाइ चालू करैया। ई व्यसन से ककरो कल्याण होयवला नहि छै समाज में। नशा का जो हुआ शिकार उसका उजरा घर परिवार, समाप्त होइ छै जीवन लीला। तैं सब गोटे से प्रार्थना है समाज के नशा मुक्त करू, जीवन के नशा मुक्त करू, आ ओ रुपैआ बचा के भगवान के भोग लगाओ, लोक के सहायता करियौ। ओतेक रुपैआ बचा लेब अहाँके पत्नी के कते मनोरथ पूर्ण भऽ जेतनि, बच्चा के मनोरथ पूर्ण भऽ जेतनि। आइ तक जाके पुछियौ घर में, आइ आइ महिला सब बहुत छथि तऽ माता जी सब, जे तम्बाकू खाय वाला बर से, गांजा पीबे वाला बर से, भांग खाय वाला बर से, दारू पीबे वाला बर से, सिगरेट पीबे वाला बर से प्रेम छै जे प्रेम हेबाक चाही पत्नी के? कनि पूछो तऽ जाके कनि कनि ताली बजेबै अहाँ सब, कनि जाके दर्द पुछियौ जे कोनो संसार के स्त्री के इच्छा होइत है जे हमर बर तमाकुल खाए? ककरो नहि इच्छा छै। कोनो स्त्री के नहि इच्छा छै जे हमर स्वामी व्यसन करे, लेकिन लोग जबरदस्ती करै छै। एहि व्यसनसँ अहाँके आत्मिक कल्याण सेहो नहि आओर शारीरिक कल्याण सेहो नहि। आध्यात्मिक दृष्टिकोणसँ पाप कऽ रहल छी आओर शारीरिक दृष्टिकोणसँ अहाँ रोगके बढ़ावा दऽ रहल छी, न्योता दऽ रहल छी। ताहि दुआरे महाराज बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ राधा रानी कहलखिन अहाँ सब भगवती के पूजा करू। भगवती के पूजा तऽ 12 मास होइ छै, लेकिन सबसे उत्तम पूजा छनि अगहन मास में। भगवती जगदम्बा का आराधना अगहन मास में। शरद गए हेमंत ऋतु आए अगहन मास, करन लगी सब ब्रज बनिता पूजा व्रत उपवास। बड़ा सुंदर समय आबि गेलै अगहन के महीना। राधा रानी मंत्र दिलखिन, जाओ अहाँ सब भगवती कात्यायनी के पूजा करब। कात्यायनी के पूजा केलासँ अहाँके श्याम सुंदर कन्हैया के प्रेम प्राप्त हैत। सब आबि गेलै, भोरे भोर उठि जाइ छै ब्रह्म मुहूर्त में 4 बजे, और ब्रह्म बेला में उठि के देखियौ पूजा पाठ हमहूँ सब करै छी, सब करै छी, लेकिन हम समय पर नहि करै छी ने, तऽ ओकर सात्विक फल नहि भेटै छै। जेना डॉक्टर साहब कहलखिन हमरा अहाँके देहमे रोग भऽ गेल, डॉक्टर साहब लगमे गेलहुँ, डॉक्टर साहब कहलथि जे सुबह और शाम इस गोली को खाना है। आब जकर सुबह होइ छै 10 बजेमे, ओ कखन गोली खेतै से हमरा कहू, विचार छै ने। सुबह भोजन करने के बाद खाना है और रात में भोजन खाने करने के बाद खाना है, तो दिन में खेते 2 बजे में खाना है, तो तखन 2:30 बजे में खेते दवाई, आ रात में खेते 11 बजे में जाके 12 बजे में जाके, तो कखन तखन अब सोचियो वो दवाई लगै छै देह में? नहीं लगै छै देह में। ठीक तहिना भगवान के नाम, भगवान के भक्ति, जे अहाँ के ब्रह्म मुहूर्त प्रातः काल 8 बजे के भीतर जते प्रेम से पूजा कैल है, तो ओते 8 बजे के बाद नहीं कैल है। सब गोटे उठि जाइ छथि आ प्रेम से गीत गबैत कीर्तन करैत भगवान के नाम के, और सखी सब जा रहल छथि जमुना नदी के तट पर में और प्रेम से भगवान के भजन कर रहल छै। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा, श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। तू ही नटवर तू ही नागर, तू ही नटवर तू ही नागर, तू ही बाल मुकुंदा, तू ही बाल मुकुंदा मुकुंदा, नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, नटवर नागर कनि प्रेम से हाथ ऊपर को करा दे मन गोविंदा, श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा, श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। सब देवन में कृष्ण बड़े हैं, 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 ज्यों तारो बीच चंदा, ज्यों तारो बीच चंदा चंदा चंदा, नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, नटवर नागर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा, श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। सब सखियन में राधा जी बड़ी है, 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 ज्यों नदियों बीच गंगा, ज्यों नदियों बीच गंगा गंगा नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। राधे। ध्रुव तारे प्रहलाद उबारे। तारे प्रहलाद उबारे। ध्रुव तारे प्रहलाद उबारे। ध्रुव तारे प्रहलाद उबारे। नरसिंह रूप धरंता। ओ नरसिंह रूप रूप धरंता। वृंदावन का राजा होकर। वृंदावन का राजा होकर। छाछ पे नाचे मुकुंदा। छाछ पे नाचे मुकुंदा मुकुंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। तू ही नटवर तू ही नागर। तू ही नटवर तू ही नागर। तू ही बाल मुकुंदा। ओ तू ही बाल मुकुंदा। ओ तू ही बाल मुकुंदा। तू गोविंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा। बोले प्रेम से श्याम सुंदर कन्हैया की। जय हो। समस्त गोपी सब ब्रह्म मुहूर्त में उठ के और बड़ा सुंदर भद्रकाली दुर्गा महारानी के प्रतिमूर्ति के निर्माण क के गंधेर माल्ये सुरभिर बलिभिर धूप दीप के उच्चावच्चे स्वपोहारे प्रवाल फल तंडुले भगवती जगदम्बा के पूजा बड़ा धूमधाम से करी छथि। अनेक प्रकार के वस्तु लऽ के, नैवेद्य लऽ के, सुंदर सुंदर पुष्प लऽ के भगवती के पूजा करी छथि और एहि मंत्र के जप करी छथिन। कात्यायनी महामाये महायोगी निधीश्वरी नंद गोप सुतम देवी पतिम मे कुरुते नमः। एहि मंत्र के जप कला से मनवांछित और उत्तम पति के प्राप्ति होइ छनि। स्त्री जे जे बेटी युवती एहि मंत्र के पाठ करै छथि अगहन मास में, यदि एक महीना जप कऽ लथि तो हुनका जे छै से तुरंत विवाह यथाशीघ्र विवाह भऽ जाइ छै। ई निश्चित छै महाराज, एहि मंत्र के प्रभाव छै। बड़ा प्रेम से सब गोटे मंत्र के जप करै छथिन और की कहै छथिन, हे कात्यायनी, हे दुर्गे, हे भद्रकाली, हे महायोगिनी अधीश्वरी, समस्त जोग मंत्र के अधीश्वरी, और हे नंद बाबा के बेटी, हे नंद बाबा के दुर्गा जी के छथिन नंद बाबा के बेटी, कियाकि नंद गोप गृह जाता यशोदा मैया के कोख से जन्म लेलखिन और वह कंस जखन मारे के प्रयास केलखिन तो विंध्याचल पर्वत पर गेलखिन तो नंद गोप सुतम देवी पति में कुरुते नमः। हे नंद बाबा के लाडली यशोदा मैया के लाडली दुर्गा महारानी, हमर सबके पति श्याम सुंदर होइत, हमरा सबके आशीर्वाद दिय। एकमात्र सभक पति वह छियै। पति मने स्वामी होइ छै ने, तऽ पति तऽ स्त्रिये टा के होइ छै, लेकिन ई जे पति छथिन ने, ई सभक पति छथिन। तऽ हिनकर नाम छनि जगतपति, मायापति, लक्ष्मीपति। ई अहूँके बड़ छियै तऽ हमरो बड़ छियै। अहूँ सिन्दूर लगा रहल छी मांगमे, हमहूँ सिन्दूर एतऽसँ एतऽ तक केने छी, बस एतनी अंतर छै, अहाँके सिन्दूर लाल है, इम्हर उजर उजर छै सब। महाराज अहूँ मंगलसूत्र पहिरने छी, हमहूँ करकरा के दऽ देने छी मंगलसूत्र। भीतरो में मंगलसूत्र, एकटा बाहरो में मंगलसूत्र। स्त्री सब तऽ एकटा मंगलसूत्र पहिरै छथि, हम सब बाहर भीतर दुनू ठाम दऽ देने छी। मंगलसूत्र मने कि जे सूत्र हमर सबके जीवन में मंगल करे वह मंगलसूत्र छियै। तऽ दुनिया के सोना चांदी से मंगल हुए कि नहीं हुए तकर गारंटी नहीं है। सोना चांदी हीरा जवाहरात से अहाँके मंगल हैत कि नहीं हैत तकर गारंटी नहीं देब, लेकिन यदि अहाँके कंठ में तुलसी के माला, रुद्राक्ष के माला है तो जीवन में अहाँके मंगल हेबे टा करत, गारंटी है। क्यों नहीं रोक सके मंगल? मंगल भवन अमंगलहारी, उमा सहित जय जबत पुरारी। के जे धारण करते तो कम से कम 200 बेर तो भगवान का नाम लेते ने। ताहि दुआरे असली मंगलसूत्र ई छी महाराज। ओ मंगलसूत्र यदि अहाँके मरे काल में रहत तऽ अहाँके कंठ से निकालि लेल जायत। कानक कुंडल घींच लै छै लोग मरे काल में, लेकिन ई कंठ, ई अहाँके मंगलसूत्र केओ लेल नहि आयत दुनिया में। तऽ केओ लेल केओ नहि लऽ सकैए, नहि भाय ले लेते तऽ नहि पत्नी, नहि बेटा, नहि घर के कोनो भी व्यक्ति। ई ककरा चाही? ई जकरा प्रिय छै सएह लेते, सब लए नहि सके। ताहि दुआरे इति मंत्रम जपन्त्यस्ताः पूजां चक्रुः कुमारिकाः एवं मासम व्रतम चेरु। एक मास तक व्रत कलनि और भद्रकाली के प्रसन्न कऽ लेलखिन। तऽ भद्रकाली प्रकट भऽ के दर्शन देलखिन कात्यायनी महारानी। बोली प्रेम से कात्यायनी मैया की जय हो। ब्रजमंडल में अखनो कात्यायनी भगवती के मंदिर छै और लोग जाके ओतऽ दर्शन करै छथि। सरकार के कृपा से जखन जखन हुनकर कृपा भऽ जाइ छनि तखन तखन ओतऽ चलि जाइ छी दर्शन करैके लेल। तऽ सबके दर्शन देलखिन। मांगू की लेब? अरे अहाँ सब तऽ अपने पूर्ण छी, अहाँ तऽ गोपी छी, अहाँ तऽ हुनकर प्राण छियनि, भगवान के प्राण छियनि, अहाँ सब की चाही? तऽ श्याम सुंदर हमर सबके पति भऽ जाइत। कहलखिन ठीक छै, 11 महीना के बाद अहाँ सबके श्याम सुंदर कन्हैया के दर्शन अवश्य भऽ जायत। जखन शरद ऋतु एतै, कार्तिक जखन पूर्णिमा के अवसर एतै, जे पूर्णिमा के रात्रि में भगवान रास करै छथिन, अहाँ सबके सब गोटे के दर्शन प्राप्त भऽ जायत। शरद पूर्णिमा के रात्रि कोजगरा कहै छियै, ओहि रात्रि में अहाँ सबके सब गोटे के मिलन हैत। ई आशीर्वाद देलखिन। अब मोन व्याकुल, ताहि पर से वरदान तो खुशी, एतेक खुशी आनंदित भेलखिन गोपी सब जे अपन अपन कपड़ा खोलि सब गोटे कूदि गेलखिन जमुना जी में। आ कूदि कूदि के एक दोसर पर पानि देबऽ लगलखिन, जिलोर खेलाय लगलखिन। भगवान कहलखिन देखियौ कर्म तऽ एकदम ठीक रहनि हिनकर सबके, लेकिन ई अंत में आबि के जे कनि गड़बड़ी कऽ लेलखिन तऽ सबटा कर्म कयल धयल कर्म के नष्ट कऽ देतै। भक्ति तऽ छनि हिनका हृदय में, लेकिन सदाचार नहि छनि। आ सदाचार की कहै छथिन? जे स्त्री वस्त्र सहित स्नान करैत, नहि कि वस्त्र खोलि कऽ स्नान, नग्न स्नान नहि करैत स्त्री। तऽ भगवान आबि गेलखिन। नगन नहाब निलज स्वभावा, तुम सब ताहि सहज अपनावा। नग्न भऽ के स्नान करे जकरा लाज नहि होइ छै, लाज नहि रहै छै तऽ लोग नग्न भऽ जाइ। तऽ भगवान आबि कऽ सबके वस्त्र जतेक रहनि बाहर मे पड़ल तकरा फॉल्ट कऽ कऽ बढ़िया जकाँ सरिया कऽ चपेट कऽ आयरन तायरन कऽ कऽ बढ़िया जकाँ सरिया कऽ भगवान लऽ कऽ चलि गेला, कदम के वृक्ष पर राखि देलखिन और अपनो भगवान बैस कऽ बंसी बजाबऽ लगलथि। बंसी के जखन धुन सुनलकै गोपी सब तऽ कहलकै कन्हैया जी के देखियौ तते बंसी बजबै छथिन ने, लगे कि कान मे अखनो गूंजि रहल। एकटा रहथिन नमहर सखी, कहलखिन गूंजै नहि, ऊपर मे बैस कन्हैया जी बजा रहल छै कि सब डूबि गेलै पानि मे, लाज जुलुम भऽ गेल तऽ पकड़ा गेल। गोपी कहलकै पकड़ाइए नहि गेलहुँ, कपड़ा सेहो लऽ कऽ चलि गेलै। ताहि दिन तऽ माखन चोरबै चलि गेलहुँ, देखियौ सबटा कपड़ा चोरा, आब हमसब बाहर केना निकलबै? जाड़क मास छियै, सब ठिठुरऽ लगलखिन, थरथरा बड़ी जहन बड़ी काल तक नुका कऽ रहलखिन, नहि बर्दाश्त भेलै। अगहन के मास ओनहिए जाड़ बड, तऽ सब गोटे हाथ जोड़ि कऽ श्याम सुंदर कन्हैया से प्रार्थना करै छथिन। श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम देहि वांशांसि धर्मज्ञ नो चेदराज्ञे ब्रुवामहे। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके तऽ ई आदत नहि रहै, कहियासँ आदत भऽ गेल? एते दिन अहाँ चित्त चोरबैत रही तऽ चित्त चोर नाम पड़ि गेल, माखन चोराबऽ लगलहुँ तऽ माखन चोर नाम पड़ि गेल, आब तऽ लोक अहाँके चीर चोर कहत। भगवान कहलखिन जे कहत से कहत, मंजूर है, लेकिन अहाँके बात एतऽ नहि चलत, ई साँठ गाँठ चलैवला नहि है एतऽ। नहि नहि, अहाँ तऽ हमर प्राण वल्लभ प्राण प्रियतम छी, अहाँ तऽ हमर स्वामी छी, अहाँके आज्ञासँ हमसब किछु नहि, बिना किछु नहि। कहलखिन अच्छा एते बात मानै छी, कहियासँ मानऽ लगलहुँ एते बात? कनी गेल रही माखन खाय से हमर माँ के जाके उपराग दऽ देलियै अहाँ सब सब गोटे जाउ ने, आब जाउ, जा कहियो कनी आब, आब हमहूँ जा कहबै लोक सबके, गोपी सब नंगटे नहाइ छलै, पूरा गाम मे हल्ला कऽ देलियै। नहि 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 श्याम सुंदर कन्हैया, एहन जुलुम नहि करियौ अहाँ, अहाँ जुलुम। एकटा गोपी कनी करगर मुड मे कहि देलखिन, तखन हम जाके बाबा के उपराग देबै। आउ ने उपराग, जिनका बाबा के देबाक हुए, परबाबा के देबाक हुए, ओहिसँ ऊपर बूढ़ा बाबा के देबाक हुए, अरे पहिले निकलू ताहिमे से, जाओ जाओ निकल के जाओ, हम रोकने छी ककरो, हम अपन बैसल छी, बंसी बजबै छी हम। तहन गोपी सब शरणागत भेलखिन, आइ से जे जे कहब से से करे, जे जे कहबा से से करबा, मानव बतिया तोहार, जे जे कहबा से से करबा, मानव बतिया तोहार, जे जे कहबा से से करबा, मानव बतिया हमार, जे जे कहबा से से करबा, मानव बतिया तोहार, जे जे कहबा से से करबा, मानव बतिया तोहार। नीक नीक दधिया तोहरा खिलैबा, नीक नीक दधिया तोहरा खिलैबा, नीक नीक दधिया तोहरा खिलैबा, नीक नीक दधिया तोरा खिलैबा, धीरे से चलाब करुवार ए कन्हैया जी, नैया लगा दतन पार, धीरे से चलाब करुवार ए कन्हैया जी, नैया लगा दतन पार, नैया लगाब तनी पार ए कन्हैया जी, नैया लगाब तनी पार, नैया लगाब तनी पार ए कन्हैया जी, नैया लगाब तनी, नैया लगाब तनी, नैया लगाब तनी पार। भगवान से कहै छथिन जे जे कहब से से करब, नीक नीक दही खाय लए देब, आब नहि जेबनि माँ के उपरा के दै। नहि नहि, हम बुझै छी अहाँ सबके, अखने तुरंत देब, तुरंत अहाँ सब फेर ओहिना रफ्तार बुलेट ट्रेन। आब हमहूँ चिन्है छियै सबके। तऽ कहलखिन तऽ ठीक छै, की कहू अहीं? कहलखिन एहिसँ संकल्प करू जे एहिसँ हमसब जलाशयमे अथवा नदीमे कतहु भी स्नान करब तऽ नग्न स्नान नहि करब, कियाकि नग्न स्नान केलासँ वरुण देवता कुपित भऽ जाइ छथिन, जलके देवता। आ ताहि पर से हमर जमुना जी पटरानी की कहै छथिन कि श्याम सुंदर कन्हैया से प्रेम करे वाली गोपी सब अकलेल बकलेल ढलेल कतऽसँ आबि गेलै सबटा? एहिसँ प्रतिज्ञा करू तऽ कान पकड़ि लेलखिन। कान पकड़ने छियै क्षमा याचना। दोसर बात, ई कान पकड़ने किया ई सिखायल जाइ छै बच्चे से, आ कान पकड़ आब तू दोबारा नहि करिह। ई कान पकड़ के रहस्य छै माता जी। जखन गंगा महारानी के लऽ के अबैत रहथिन भागीरथ, तऽ जहणु नाम के मुनि के आश्रम के उजाड़ि देलखिन जब गंगा महारानी। जहणु मुनि कुपित भऽ गेलखिन, आजुर में लऽ के गंगा जी के पी गेलखिन, तैं जाह्नवी नाम पड़लनि। जहणु मुनि जे पी गेलखिन तैं जाह्नवी नाम पड़लनि गंगा जी के। तऽ भगीरथ जी फेर हुनका प्रसन्न केलथि, सरकार एना ने हमर पितर के उद्धार नहि हेतै। तऽ दहिना कान से गंगा महारानी के प्रकट कऽ देलखिन हँ जहणु मुनि। कोन कान से? दहिना कान से। तैं दहिना कान में साक्षात गंगा जी निवास करै छथिन, तैं लोग कान दहिना कान छुबै छै। गंगा छू के हम प्रतिज्ञा करी कि गंगा जल बोतल उठा तऽ उठबै के नहि बोतल, दहिना कान छुबू तऽ गंगे जी के छूने भऽ गेल। और बायां कान में अग्नि छथिन, अग्नि के साक्षी मानि के लोग सेहो शपथ खाइ छै। बियाह की छियै? अग्नि के साक्षी मानि के लोग शपथ खाइ छै जे आब हम संगे संगे जीवन यापन करब, साथ साथ रहेंगे, साथ साथ मरेंगे, छोड़ेंगे ना हम तेरा साथ, तू साथी मरते दम तक। कान पकड़ के लोग कहै छै अग्नि के साक्षी मानि के, तैं बच्चा के कान पकड़ायल जाइ छै महाराज। दोसर ब्राह्मण जे जनौ ओ कान पर किया टांगे छथि? जखन लघुशंका में जाइ छै तऽ जनौ कान पर में 3 बेर, कियाकि जखने लघुशंका में गेलियै तऽ शरीर अपवित्र हेतै, अधः स्थान निचुलका अंग अपवित्र हेतै। तब जनौ तऽ साक्षात भगवान छियै, ब्रह्म छियै, जनौ में समस्त देवता सब निवास करै छै, ते नाम ओकर छै यज्ञोपवीत, यज्ञस्य उपवीतः, यज्ञ के उपवीत छियै, यज्ञ करे के यज्ञ द्वारा निर्मित ओ तंतु छियै। आब ओ जनौ के कतऽ राखब? तऽ गंगा महारानी के दऽ दियौन जे गंगा जी ओकरा हुनका पवित्र कऽ के रखतनि, तैं दहिना कान में 3 बेर लपेट देल जाइ छै। वैज्ञानिक कारण छै जे नस फूलि जाइ छै पेशाब करे कला में, ताहि दुआरे ओकरा बहिन के राखू। शौच में जाउ तऽ माथा बहिन लिअ तऽ ब्रेन हेमरेज होइके खतरा से अहाँ मुक्त रहब, ताहि दुआरे शौच करे कला में माथा में मुरेठा बहिन लेबाक चाही। खेनाइ खाय खाय काल में खोलि लेबाक चाही, कथा सुनै कला में खोलि लेबाक चाही, लेकिन जखन शौच में जाय तखन माथा के करकरा के बहिन लेबाक चाही। ई नियम देलखिन हँ शास्त्र में। तऽ कहलखिन कान पकड़ू, तऽ कान पकड़ केलखिन, सब हाथ जोड़ के भगवान के प्रणाम केलखिन। और भगवान के जखने जीव प्रणाम करै छथिन तऽ हुनकर सबटा पाप नष्ट भऽ जाइ छै। बोले ब्रह्म वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान कहलखिन आब अहाँ सब जाओ, समय अयला पर अहाँ सबके हमर ओ लाभ प्राप्त हैत। अहाँ सबके जखन हम महाराष्ट्र करबै तखन अहाँ सबके सब गोटे के बजायब, बंसी बजायब, अहाँ सब आबि जायब। सबके मनोरथ पूर्ण भऽ गेलै ने। भगवान आब मथुरापुरी लगमे गैया चरबैत चरबैत एक दिन चलि गेलखिन तऽ भगवानके बड्ड भूख लागि गेलै। ग्वाल बाल सब भूख लगलनि तऽ भगवान कहलखिन कनिए दूर आगू जाओ, ब्राह्मण सब यज्ञ कऽ रहल छथि, जाके कहबनि जे श्याम सुंदर कन्हैया के भूख लागल छनि, कनि भोजन दियौन। ब्राह्मण सब अपने अभिमान में मस्त भेल अपन यज्ञ करैत रहैत। ग्वाल बाल कतबो कहलखिन तो नहीं ध्यान देलखिन, कहे हम नहीं चिन्हैत नहीं चिन्ह, हम तो यज्ञ भगवान के चिन्है छियै ना। एलखिन सरकार, ओ सब तो नहीं चिन्है छथि। भगवान कहलखिन एकटा काज करू, अहाँ सब जाओ, हुनकर पत्नी जे छथिन ब्राह्मण सबके हुनका जाके कहबै, ओ सब बहुत कोमल हृदय वाली छथिन, स्त्री के हृदय कोमल होइ छनि, जाओ जाके कहबनि जे श्याम सुंदर कन्हैया एलखिन हँ, भूख लागि गेल छनि। से जखन कहलखिन हँ तऽ ब्राह्मणी सब 56 भोग लेनहिए दौड़ गेलखिन। किनका लेल? भगवान के लेल। भगवान के अर्पण केलखिन हँ और भगवान कहलखिन आब हम तृप्त छी, अहाँ सब जाओ। ओ सब कानल गेलखिन ब्राह्मणी सब जे अपना शरण में बजा के हमरा ठुकरा रहल छी, लग में बजा लेलहुँ और तखन आब कहै छी वापस चलि जाओ, हमरा सबके गेल है तऽ दुनिया में आब रहल है तऽ अहाँ बिना अब हम सब कतौ रहे लायक नहीं छी। मैवम विभोर हति भवान गदितुम नृशंसम सत्यम कुरुषु निगमम तब पाद मूलम। हे नाथ, अहाँके जे चैल है से केहन लागि रहल है पता है? सांसारिक व्यक्ति कोनो जीव के पोसि लेत, खूब खुआत ओकरा, आ जखन मोटगर डटगर भऽ गेल तऽ बैल दऽ दै छै, मारि देलक, कष्ट नहि, एको रत्ती दया नहि लगै छै। आ जाबे खुआबे पियाबे के अवसर रहत कहे प्रेम से खुआ करा, आ जाके कनि भेलै मोटगर, बस राम नाम सत्य है। तऽ ई तऽ वएह भेल जे बजाइयो लेलहुँ, प्रेमो देलहुँ, आब कहै छी वापस चलि जाउ दुनियामे। तऽ अहाँके शरणमे आबि कऽ जीवके वापस जाय पड़ो संसारमे, ई तऽ हम पहिलुक बेर देख रहल छी। अहीं वेदमे कहै छियै जे हमरा शरणमे आबि जाय तकरा हम वापस नहि जाय दै छियै। यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम मम। हमरा शरणमे अयलाके बाद ओकरा वापस कतहु जे नहि जाय पड़ै छै भटकै लए, और अहाँ कहै छी वापस चलि जाउ। हम जे जायब तऽ हमर स्वामी हमर सम्मान नहि करतै, ओ कहतै तू कतऽ गेल रहा से पहिले कह। सांसारिक व्यक्ति तऽ बड़ पूछै छै, हम की जवाब देबै से हमरा कहू। भगवान कहलखिन हे ब्राह्मण पत्नी, हे ब्राह्मणी, आब जखन अहाँ जेबै अपना स्वामी लगमे तऽ अहाँके हम वचन दै छी अहाँके चरण पर खसि पड़तै, कियाकि जै जीव पर हम कृपा कऽ दै छी एक बेर, संसार में ओकरा भगवान कहै छथिन जे हमरे समान ओकर पूजा होबय लगै छै। जा पर कृपा राम के होई, जा पे कृपा राम के होई, ता पर कृपा करई सब कोई, ता पर कृपा करही सब कोई। करुणा में रघुनाथ गोसाई, करुणा में रघुनाथ गोसाई, बेगी पाई हही पीर पड़ाई, देहि पाई हई पीर पराई। भगवान कहलखिन आब अहाँ जाकऽ देखियौ अपना स्वामी लगमे आ देखै छियै जे अहाँके स्वीकार करै छथि कि नहि। आइ जखन ओ सब एलखिन हँ, आब जखन ब्राह्मणके असली बात पता चललनि, कानऽ लगलखिन समस्त यज्ञ करे वाला ब्राह्मण सब। एतऽ प्रत्यक्ष रूप में यज्ञ नारायण भगवान आबि गेल रहथि। एतऽ तऽ स्वाहा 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 भरि जीवन केलहुँ, भगवान दर्शन नहि देलथि। लेकिन देखियौ भाग्य हमर सब पत्नी सब कते भाग्य छलनि जे भगवान के जाकऽ भोग लगेलखिन। ओहि जगह के नाम छनि भतखोर बिहारी। की नाम छै? वृंदावन भतखोर बिहारी। भात लऽ के गेलखिन सैठ के भगवान ले। अखनो भात भोग लगै छनि भगवान के। ई भात की छी महाराज? ई छियै धान। और संसार के सबसे पवित्र अन्न में गिनती छै चावल के। चाउर जे छियै एकरा सबसे पवित्र वस्तु में एकरा अन्न में मानल जाइ छै, तैं बिना अक्षत के पूजा हेतै। किनको जे आशीर्वाद देल जेतनि बर दुल्हिन के, कथी लऽ के? दुर्वाक्षत नाम छियै ने। अपना सब एहिठमा लवान होइ छै, नवान्न कहै छै ओकरा। धान काटि कऽ आनल गेल और ओकरा दादी माँ सब खोइचा छोड़ा के तखन सौंसे सौंसे चाउर राखै छलखिन पूजा के लेल। ई नहि जे बोरा में से निकालि ले चाउर। नाम छै ओकर अक्षत। नौ क्षतः अक्षतः, जो टूटा हुआ ना हो उसे अक्षत कहते हैं। जो टूटा हुआ ना हो उसे अक्षत कहते हैं। छत मने भेलै जे टूटि गेल, तो कखन सौंसे निकलते? जखन उंगरी लऽ के निकालबै सरिया के तखने निकलते। तऽ पहिले चुनि चुनि के निकालल जाय। आइ रवि छियै तऽ सूर्य भगवान के भोग लगायब, आइ बाबा के लेल लऽ जायब। तऽ फेर ओहिमे से निकाललक लोक। नवका धान मे धान राखल रहै छलै हँ। ई नहि जे बन जाहिमे सब अहाँके घरमे खेनाइ बनि रहल वएहमे से चाउर निकालि लेलहुँ, काज कऽ लेलहुँ। पूजाके लेल अलगसँ चावल हेबाक चाही, बाजारक चावल नहि, अगहनी चावल। शिव महापुराण में देलखिन हँ जे देवता के सबसे बेसी कोन चाउर प्रिय छनि, तऽ अगहन में जे चाउर होइ छै, धान होइ छै से। और चावल में लक्ष्मी जी के निवास छै, साक्षात लक्ष्मी जी। एकादशी दिन के लक्ष्मी जी जखन भगवान लग में चलि जाइ छथिन तऽ ओहि दिन चावल वर्जित भऽ जाइ छै। अन्न के नाम पर में चावल वर्जित किया छै एकादशी में? कियाकि सर्वश्रेष्ठ अन्न छियै संसार के। ओतबी ने शास्त्र में देलखिन हँ जे भात खाय वाला के बेसी बुद्धि होइ छै। ध्यान दऽ रहल छी बात के? अहाँके मिथ्या नहि कहि रहल छी। अहाँके नहि इच्छा तऽ पढ़बै अहाँ शास्त्र के, सर्च कऽ के देखबै अहाँ। भात खाय वाला व्यक्ति के बुद्धि बेसी होइ छै। भात कोन प्रदेश में बेसी प्रसिद्ध छै? तऽ बिहार में। एतऽ रोटी आब लोग खाय लगलै, पहिले रोटी नहि एतऽ भेटै छलै हँ। बूढ़ पुरान सब ई बात कहते तऽ हम नहि कहि सकै छी बात। अपना सबमे रोटी लोग बुझै छलै, पहिले भाते होइ छलै लोकके खूब बढ़िआँ दुनू टाइम। ताहि दुआरे देख लियौ सबसँ बेसी I S I P S अहाँके बिहारेसँ भेटत। भात खायवला व्यक्ति लोक कलकत्ताके छै, खूब बुद्धिमान छै, उड़ीसाके छै, खूब बुद्धिमान छै, दक्षिण भारतके देख लियौ अहाँ। आ रोटी खायवला लोक सबके बुद्धि कमजोर होइ छै। ई बात देलखिन हँ शास्त्रमे। आब एकर अर्थ ई नहि जे आब तबियत ठीक नहि रहत तऽ काल्हिसँ भाते चालू कऽ देबै। शरीरके स्वास्थ्यके अनुसार एक काज करब ई देख के। प्रेम से कहियौ राधे राधे, कनि और जोर से कहियौ, आगू से पाछू तक। इम्हरका लोक सब तऽ लाइसेंस पहिले दिन अपन लऽ लेने छथि, आब हम दोबारा अपने हाथ उठायब नहि, हम कहबै हम सब कुर्सी पर छियै। ओनाहियो कुर्सी जकरा भेट जाइ छै अहाँके तऽ बुझिते छियै अहाँके 5 साल सुनै छै ककरो, ओहिसँ पहिले खूब सुनत, लेकिन जहन कुर्सी भेट गेल ताहिके बाद प्रेम से कहियो राधे राधे। ओना हमर लग में कुर्सी वाला सब ठीक छै, अहूँके कुर्सी वाला देखै छियै छठम दिन एलै तऽ मामा जी के देख रहल छियै ने, इएह होइ छै सेटिंग करा के भागि जाय। हमरा सबके एहि टाइम में छुट्टी साल में नहीं रहे छला, एहि टाइम जे टाइम अखन कथा बढ़ल छै तऽ 3 साल 4 साल से मुरलिया चक जाइत रही लगातार, ओ आँखि मुनि के ओतऽ सेट छै जे गणेश पूजा में जाइए पड़त आ काली पूजा में जाइए पड़त। आ ततऽ से नहि कहै छै किडनैप कऽ के निकालि लेनाइ, पहिले इएह गेल रहथि दबाइए पड़त टाइम अहाँके, ओकरे 3 साल से जाइ छियै ओतऽ, तऽ एहि बेर छोड़ि दियौ। आ मने मन गरियाबैत हेतै तऽ सब छोड़ि देलक, ई अपने फरार, हमरा सबके तऽ राखि कऽ अपने फरार छै। प्रेम से कहियो राधे राधे, बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। ओ ब्राह्मण सब कहै छथिन जे हम पढ़ि लिख के की केलहुँ, अहो पश्यत नारीणाम अपि कृष्णे जगद्गुरो दुरंत भावम यो विद्यन मृत्यु पाषाण गृहाविधान। ई धन्य स्त्री सब, अहो पश्यत नारी नाम, नारी सब धन्य छथि। हम सब तो सब जीवन पर्यंत वेद पाठ केलहुँ, गायत्री जप केलहुँ, संध्या वंदन केलहुँ, लेकिन भक्ति हृदय में नहीं आयल। और ई हमर सबके सेवा करैत करैत हमर स्त्री सबके हृदय में भक्ति आबि गेलनि और ई सब भगवान के दर्शन कऽ के आबि रहल छथि। महाराज हुनके दर्शन कऽ के ब्राह्मणों सबके उद्धार भऽ गेलनि, भगत के दर्शन कऽ के भगत के जीव के उद्धार भऽ जाइ छै। जे नयन से केओ भगवान के दर्शन कऽ के अबै छै अहाँके, ओहि नयन के दर्शन करैत देरी अहाँके उद्धार भऽ जायत। जे चरण तीर्थ जाइ छै ओ चरण एलै, ओ प्रणाम कऽ लेलियै, अहाँके उद्धार भऽ गेल। एतेक भाग्य छै महाराज, एतेक पुण्य छै। आब समय आबि गेलै महाराज, कार्तिक मास के समय छै। भगवान जखन गाम पर एला तऽ देखलखिन महाराज 56 भोग के तैयारी होइत और इंद्र भगवान के पूजा के तैयारी होइत रहे। सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी। बालक जुबा जरठ नर नारी, बालक जुबा जरठ नर नारी, बालक जुबा नट नर नारी, बालक जुबा जरठ नर नारी, सुरपति पूजन करत तैयारी, सुरपति पूजन करत तैयारी, ओ करत तैयारी, करत तैयारी। भगवान आबि कऽ पुछलखिन हँ पिताजी से, पूज्य पिताजी ई की तैयारी भऽ रहल छै, कोनो यज्ञ करबै की? हमरा कनि बढ़िया जकाँ बुझा दिअ। नंदबा कहलखिन लल्ला अहाँ भने नीक समय पर आबि गेलहुँ, अहाँके तैयारियो बहुत करबाके, नोतो तोतो देबाके, ब्राह्मणगण सबके स्वागत करबाके। ब्राह्मणगण संत मुनि महात्मा हेथिन तिनकर चरण प्रक्षालन के भार अहाँके हम दऽ रहल छी, पैर धोइ कऽ। बाबा ई सब तऽ ठीक छै, लेकिन ई पहिले कहू जे कऽ की रहल छी अहाँ? कहलखिन अहाँके नहि बुझल है, देवराज इंद्र भगवान के पूजा हमसब साल में एक बेर करै छी। किया करै छियनि पूजा? अरे किया करै छियनि पूजा? पर्जन्यो भगवान इंद्रो मेघा तस्यात्म मूर्तयः। जल के देवता इंद्र, समस्त देवता के राजा इंद्र, हुनके सहायक छथिन मेघ, और मेघ जल दै छै। मेघ जल दै छथिन तखने हमरा धरती पर में अन्न होइए, फसल होइए, घास होइए, वृक्ष होइए, फल फूल होइए, लोक के जल भेटै छै पीबै के लेल। तऽ मूल ओकर देवता के राजा इंद्र छथि ने, इंद्र भगवान के पूजा नहि करबनि तऽ देवता कुपित भऽ जेतनि। तै हमसब पूजा कऽ रहल छी। ते विवर्षन्ति भूतानां प्रीणनं जीवनं पयः, पर्जन्यो भगवान इंद्रो मेघा तस्यात्मूर्तयः। आहा। जल ही जीवन है। आ जल कतऽ से भेटैया? मेघ से। आ मेघ के राजा के इंद्र, तैं हुनकर पूजा कऽ रहल छी। इंद्र के अभिमान रहनि ओहि समय में, इंद्र अभिमानी रहथिन। इंद्र अभिमान में आबि कऽ बृहस्पति के अपमान केने रहथिन, तऽ भगवान सोचै छथि इएह लाते इनकर अभिमान के तोड़ि दिए। भगवान अहंकार नहीं हवा दै छथिन लोकके, जे भक्त छथिन तिनकर अहंकार के भगवान तोड़ि दै छथिन, खंड के। भगवान के भोजन की छियनि? अभिमान। भगवान के आहार की छियनि? अभिमान। अहंकार भगवान खा लै छथिन, और अहंकारी व्यक्ति कतऽ से छोड़थिन? तो भगवान कहलखिन बाबा इंद्र पूजा नहीं करू, करवा के तो गोवर्धन जी के पूजा करू, गिरिराज गोवर्धन जी के पूजा करू। ई गिरिराज गोवर्धन जी के छथिन? द्रोणाचल पर्वत के पुत्र छथिन और भगवान के परम भक्त छथिन महाराज। रामावतार में जखन हनुमान जी महाराज पहाड़ सबके लऽ के जाइत रहथिन, समुद्र पर पुल बनैत रहे, तो गोवर्धन जी कानऽ लगलखिन हमहूँ दर्शन करब। कहलखिन ठीक छै, हम पूछि कऽ अबै छियनि। राम जी कहलखिन नहीं नहीं अखन नहीं, कृष्णावतार में पूरा दर्शन। तो गोवर्धन जी के जे परिक्रमा कऽ लै छथि, 7 कोस के परिक्रमा, हुनका 84 लाख में पुनः नहीं भटकऽ पड़ै छनि। 7 कोस के परिक्रमा छै, परिक्रमा लोग करै छथि और अनेक तीर्थ के दर्शन। नंद बाबा के जखन तीर्थ के दर्शन करे के इच्छा भेलनि, तीर्थ यात्रा करे ले जायब, तो भगवान समस्त तीर्थ के बजा लेलखिन। केदारनाथ, बद्रीनाथ, बासुकीनाथ, उमानाथ, रमानाथ, जतेक तीर्थ छथिन सब छथिन ब्रजमंडल में। 84 कोष ब्रजमंडल में समस्त तीर्थ के निवास छै। नंद बाबा के बात नीक लगल। अब लोग सब विरोध करे लगले, किया करबनि गोवर्धन जी के पूजा, हमर जे कुल खानदान के नियम तकरा छोड़ दियो, हम कुल खानदान के नियम केना छोड़ब हम? तो भगवान कहलखिन एकटा बात कहू, जे इंद्र अहाँके दर्शन दिलथि आइ तक? नहीं दिलथि इंद्र। अब गिरिराज गोवर्धन जी अहाँके दर्शनो दऽ रहल छथि, सुख सेहो दऽ रहल छथि। की सुख दऽ रहल छथि? गाछ वृक्ष, लता पता, एतेक रास महाराज घास भेट रहल है गिरिराज गोवर्धन जी में। बारिश होइ छै तऽ गाय लऽ कऽ गिरिराज गोवर्धन जी के गुफा में हमसब नुका जाइ छी। ई साक्षात गोवर्धन जी भगवान नारायण छथिन, ई महिमा सुनेलखिन भगवान अपना मुंह से। एकटा ब्राह्मण के पाप करे के कारण ब्रह्म राक्षस के जोनी भेट गेल रहे। ब्राह्मण यदि सदाचारी नहीं होइ छै तो हुनका मरला के बाद ब्रह्म राक्षस बनऽ पड़ी छै। की बनऽ पड़ी छै? ब्रह्म राक्षस बनऽ पड़ी छै। यदि संस्कारी नहीं भेला, सदाचारी नहीं भेला, उटपटांग खेता, भजन नहीं करता, संध्या गायत्री नहीं करते, सूर्य के अर्घ नहीं देथिन, पितर तर्पण नहीं करते, एकोदिष्ट नहीं करते, श्राद्ध नहीं करते, अतिथि अभ्यागत गोमाता के सेवा नहीं करते, तो ब्राह्मण को ब्रह्म राक्षस में जन्म हो जाइ छै। आ ओ ब्रह्म राक्षस के देह पर में एक आदमी पाथर एकटा उठा के मारल के यहाँ के अपना बचबै दुआरे। ओ पाथर की रहे? तो गोवर्धन जी के पाथर रहे, लगैत रही ओकर उद्धार भऽ गेलै। एहन महाराज गोवर्धन जी छथिन। ताहि दुआरे गोवर्धन नाथ के पूजा करू सब गोटे। यदि पूजा करबाक है तो ब्राह्मण के पूजा करू, पूजा करबाक है तो गाछ वृक्ष के पूजा करू, पूजा करबाक है तो सूर्य भगवान के पूजा करू। ई प्रत्यक्ष देवता छथि, भगवान छथि। दिन दुखी अबै छथिन, एक मुट्ठी चाउर दै छियनि, ओ जाके आशीर्वाद दै छै, आ हमर मालिक मंजिला तीन मंजिला भऽ जाओ, अन्न धन के भंडार लागि जाओ। ब्राह्मण कन के देखियौ ने, अहाँ दक्षिणा देलियनि, आशीर्वाद की दै छथिन ब्राह्मण? पृथ्वी सस्यशालिनी आशीर्वाद दै छथिन, हमर जजमान के धरती के जतेक अन्न धन भंडार छै से प्राप्त भऽ जाय। सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके, सबटा अमंगल नष्ट भऽ जाय और जीवन में कल्याण होइन। जजमान के वृद्धि तक नहीं ने महाराज, ओहि याचक के सेहो वृद्धि हेतै। तो ओ सदैव मनबैत रहै छथिन जे हमर जजमान के वृद्धि होइन, भगवान हमर जजमान के फलाना वस्तु देथु। ताहि दुआरे ब्राह्मण के पूजा करू, आशीर्वाद दै छथिन। खूब प्रेम से गोवर्धन जी के पूजा केलखिन। इम्हर इंद्र के तामस उठि गेलै, भयंकर बरखा आंधी तूफान से पूरा ब्रजमंडल के डुबा देलखिन। महाराज हमर पूजा नहीं भेल, अब तो समस्त ब्रजवासी सब भगवान के शरण में एलखिन। अहीं कहने रहिए, ताहि दुआरे हमसब देखलियै ने, अपन खानदानी नियम के तोड़लियै। देखियौ इंद्र कुपित भऽ गेलखिन। भगवान कहलखिन अहाँ चिंता नहीं करू, जिनकर पूजा परिक्रमा और दूध से अभिषेक 56 भोग लगेलियन वह रक्षा करते थे। सब गोटे आबि गेलखिन गोवर्धन जी के कात आ जाके भगवान खेल खेल में जेना छत्ता नहि उठा लै छै, छाता बच्चा के हाथ में दियौ तऽ उठबै में कते काल लगतै, तहिना भगवान इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, समूचा गोवर्धन पर्वते को उखाड़ के भगवान अपना हाथ पर धारण कर लेलखिन। बोली प्रेम से की राजधरण भगवान की जय हो, गोवर्धन नाथ की जय हो, गिरधारी भगवान की जय। समस्त ब्रजवासी के भगवान 7 दिन 7 रात तक रक्षा केलखिन। इंद्र कमान भंग भगलनि, शरण में एलखिन। भगवान कहलखिन इंद्र अभिमान नहीं करू, गम्यताम शक्रभद्रम व क्रियताम मेनुशासनम, अनुशासन में रह के शासन करू, अन्यथा एहि जगत में जे ऐश्वर्य धन संपत्ति और विद्या के मद में आन्हर भऽ के लोक के कष्ट दै छै संसार में, तकरा लेल हम काल बनि के दंड लऽ के ठाढ़ रहै छी और हमरा दंड देत बेर समय नहीं लगैया, तुरंत दंड दऽ दै छियै। ताहि दुआरे अनुशासन डिसिप्लिन जीवन के सबसे पैघ प्रमुख अंग छियै। चाहे हम बच्चा छी, बूढ़ छी, जवान छी, नौजवान छी, विद्यार्थी छी, हरेक विभाग में चाहे अहाँ भक्त छी, अहाँ अनुशासन में जे काज करबै से जे सुंदर हेतै। और डिसिप्लिन के अनडिसिप्लिन भऽ जाउ लोक, डिसिप्लिन के त्याग कऽ दो तो लोक कहै छै एकरा डिसिप्लिन अनुशासन नहि छै, संस्कार नहि छै। संस्कारहीन व्यक्ति अनुशासन के भंग करै छै और संस्कार में जे रहै छै ओ अनुशासन में रहि के चलै छै। इंद्र चलि गेलखिन हँ, सुरभि गौ माता आबि कऽ कामधेनु गौ माता भगवान के आबि कऽ अभिषेक केलखिन हँ और भगवान के अपन इंद्र घोषित कऽ देलखिन हँ। हिनकर नाम भऽ गेलनि गोविंद। प्रेम से कहियो गोविंद भगवान की जय। बोले प्रेम से राधा रमण भगवान की जय। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरो मनुआ। सखी सब ब्रजवासी सब गोवर्धन जी के परिक्रमा करे ले विदा भऽ रहल छथि। मोने मोन मानसिक ध्यान करियौन गोवर्धन जी के जे पर्वत छथिन, हम सब हुनकर परिक्रमा कऽ रहल छी। 7 कोस मतलब 21 किलोमीटर के परिक्रमा। ना माने मेरो मनुआ, अरे ना माने मेरो कनुआ, कनुआ मने कन्हैया जी। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, ना माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, न माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, ना माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, न माने मेरो मनुआ। ना माने मेरो मनुआ, ना माने मेरो कनुआ। ना मानो मेरो मनुआ, न माने मेरो कनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, ना माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन गोवर्धन नाथ की, गिरिराज धरन की। मेरो मनुआ। 7 कोस की दे परिक्रमा, 7 कोस की दे परिक्रमा, 7 कोस की दे परिक्रमा, 7 कोस की दे परिक्रमा। मैं तो मानसी गंगा नहाऊं मेरो वीर, ना माने मेरो मनुआ। मानसी गंगा नहाऊं मेरो वीर, ना माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, ना माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, न माने मेरो मनुआ। सात शेर की करूं कढ़ैया, सात शेर की करूं कढ़ैया। गोवर्धन नाथ के सबसे बेसी प्रिय की छै 56 भोग में? कढ़ी भात सबसे बेसी नीक की लगे छै? कढ़ी। कढ़ी होइ छै ने कढ़ी। सात शेर की करूं कढ़ैया, सात शेर की करूं कढ़ैया। सात शेर की करूं कढ़ैया, सात शेर की करूं कढ़ैया। मैं तो 56, जय हो। मैं तो 56, जय हो। मैं तो 56 भोग बनाऊं मेरी वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो 56 भोग बनाओ मेरो वीर, नहीं माने मेरो मनुआ। ओ सुंदर सुंदर भोग बनाऊं, सुंदर सुंदर भोग बनाओ, सुंदर सुंदर भोग बनाऊं, सुंदर सुंदर भोग बनाओ, सुंदर सुंदर भोग बनाऊं। सुंदर सुंदर भोग बनाओ। भोग बना के केवल भगवाने टा के भोग नहि, भगत सब भगवानो के दै छथिन, अपनो पबै छथिन। ब्रजवासी सब बपायण नहि तोड़ै छथिन मुर्गा लोक सब जकाँ बेसी। एतऽ तऽ ततेक व्रते छै, काल्हिो बेर लागल रहै। अब फोन कऽ के खाली पूछि लियौ की हाल है, केहन दीपावली, मरै छी, बेर लागल छै। किया शुभकामना देबै ककरो? फोन पर गप करियौ तऽ आधा जीबै छी आधा मरै छी, से किया? तऽ बेर लागल छै, व्रत है। एतऽ सर्वसुलभ धर्म छै व्रत। आ पुरुष सब तबाह रहै छथि, कियाकि दौड़ दौड़ के जाय पड़ै छनि दवाइ आनैके लेल। यो यो दवाइ आनू, ताक पर राखि दियौ, राखल है, फेर अगिला बेर हेतै हुनका फेर हेतै, लेकिन ओ खेतै नहि। ओ सब नाना तरहक व्रत, लेकिन ब्रजवासी सबके एकेटा व्रत छनि, भगवान के खूब प्रेम से भोग लगेनाइ आ खूब प्रेम से संत साधु महात्मा के पवेनाइ आ खूब भजन केनाइ, इएह धर्म छनि हुनकर सबके। एहिके अलावा दोसर चीज किछु नहि बुझै छथिन। तो सुंदर सुंदर भोग बनाओ, सुंदर सुंदर भोग बनाऊं, मैं तो कोस कोस पे खाऊं मेरे वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो कोस कोस पर खाऊं मेरो वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे नाय माने मेरो मन, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन गोवर्धन को जाओ मेरो वीर, नहीं माने मेरो मनुआ। ओ नाय माने मेरे मनुआ, अरे नाय माने मेरे कनुआ, नाय माने मेरे मनुआ, अरे अरे अरे। नहीं माने मेरो कनुआ। मैं तो मैं तो मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाओ मेरो वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नाय माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन गोवर्धन को जाओ मेरो वीर, नहीं माने मेरो मनुआ। नाय माने मेरो कनुआ, नाय माने मेरो कनुआ, नाय माने मेरो मनुआ। नहीं माने मेरो मनुआ। गिरि गोवर्धन देव हमारो, गिरि गोवर्धन देव हमारो। ब्रजवासी के लिए एकेटा देवता छथिन गोवर्धन नाथ, और मालिक मालकिनी राधा रानी छथिन। प्रेम सहित गिरिराज पूजाऊं। प्रेम से अहाँ जाके देखियो गोवर्धन नाथ के रोज 56 भोग लगे छनि, भोग 56 भोग लगे छनि। चंद्र सखी भज बाल कृष्ण छवि, हरि चरणन चित में लाऊ मेरे वीर, नाय माने मेरो मनवा। की गजब के महाराज ब्रजवासी सबके स्वभाव छनि, ब्रजमंडल के की रंगत छै, जाके देखियो। अपना सब एहिठमा जानकी जी, किशोरी जी, हमर सबके लाडली जी, सिया सुकुमारी प्रकट भेली, लेकिन हुनका विषय में अखनो मिथिला के लोक के जानकारी के अभाव छै। जानकी जी की छथिन से लोक प्राय सबके नहि बुझल छै और जानकी जी के जन्म कतऽ भेल छनि पुनौरा की जनकपुर में सेहो लोक के नहि बुझल छै। ई स्थिति छै अपना एहिठाम। जतऽ डेग डेग पर हुनकर लीला भेलनि हेँ ओ स्थान विलुप्त छै, नहि ओकर व्यवस्था छै। जाकऽ फूलहर देखियौ, जतऽ फूल लोढ़े लेलखिन ओ एस्बेस्टस में छथिन जानकी जी। जतऽ फूल लोढ़े लेलखिन बगीचा में ओ जानकी जी एस्बेस्टस में छथिन। और ये समाज के राजा सब नेता सब रहे छै अहाँके 5 स्टार होटल में एसी में, लेकिन जे लऽ कऽ हमर मिथिला के नाम हम कहै छी ने मिथिला के छी हम, तऽ मिथिला कथी के लऽ कऽ? मथनातिथि मिथि और मिथि नामक राजा बसेलखिन तऽ मिथिला, वह जनक जी के वंश में 21 पीढ़ी में जानकी जी प्रकट भेलखिन। ए प्रेम और स्वभाव के देख के, लेकिन प्राय पता नहीं जानकी जी के घर घर में पूजा होइतो हेतनि कि नहीं हेतनि, तकरो बड़ा विचित्र समस्या छै। सीताराम जी के फोटो हेतनि कि नहीं हेतनि, अयो पर विडंबना छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ताहि दुआरे बड़ा प्रेम भाव से ब्रजवासी सब गोवर्धन नाथ के पूजा केलखिन हैं और ए भगवान के नाम गोविंद भऽ गेलनि, गोकुल के राजा के पद पर अभिषेक कयल गेलनि। समय आबि गेलै महाराज शरद पूर्णिमा के रात्रि के। आहा, शरद पूर्णिमा के रात्रि कोजगरा के राति, चारू दिस सिंहारा गाछ के फूल गम गम कऽ रहल है। जूही चंपा चमेली गुंजा ई सब फूल मह मह गमक रहल है। सरोवर सरोवर में कमल के पुष्प राति में प्रकट भऽ गेलखिन, जे कि दिन में प्रकट हेबाक चाही। लेकिन मध्यरात्रि में जखन भगवान बंशी बजेलखिन तऽ ई सब आश्चर्यजनित अचानक भऽ गेलै महाराज। राधे दूसरे मध्यरात्रि में महाराज भगवान निकुंज में जाकर, सेवा कुंज में जाकर, निधि वन में जाकर, जमुना जी के तट रमण रेती पर जाकर भगवान दिव्य रास महामंडल के निर्माण केलखिन। जेना एतऽ एखन कथा भऽ रहल छै तऽ मंच बनलै हँ, स्टेज बनलै हँ, टेंट लगलै हँ, श्रृंगार भेलै हँ, ठीक तहिना भगवान ओ मंच के उतारि लेलखिन गोलोक से, जे रास के मंडप छथिन गोलोक में, ओ उतरि के नीचा एलखिन। जे मंडप में दुल्हा दुल्हिन सरकार विराजमान हेथिन, प्रिया प्रियतम सरकार विराजमान हेथिन, ओ रास मंडप नीचा उतर के ले जे अद्भुत सिंहासन, और इस सिंहासन पर में भगवान राधा रानी के बड़ा प्रेम से भगवान विराजमान करेलखिन है और अपना हाथ से भगवान राधा रानी के श्रृंगार केलखिन है। एक एक अंग के गहना भगवान राधा रानी के न्योछावर केलखिन है। एतऽ तक कि पैर में जे लोग पैरंगा अपना एहिठमा लोग लगबैया, जकरा महावर कहल जाइ छै ब्रज भाषा में, ओ भगवान पैरंगा तक भगवान अपना हाथ से राधा रानी के श्रृंगार केलखिन। एक बार चुन कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। रामचरित मानस में अच्छा ई रास केवल भगवान श्याम सुंदर कन्हैया टा नहीं करै छथिन, रामो जी रास केलखिन है। ई सबके प्राय बात पता नहीं छै। आ कएटा रास केलखिन है राम जी? 99 टा रास केलखिन है, 99 बेर रास केलखिन है राम जी। कतऽ केलखिन यौ? चित्रकूट धाम में। तैं वाल्मीकि रामायण के जे मंगलाचरण छै ने, अयोध्या के राम के मंगलाचरण है, चित्रकूट वाला जे राम जी छथिन हुनकर मंगलाचरण केलखिन है। चित्रकूट के मंदिर में जे भगवान निवास करै छथि, 99 बेर रास केलखिन है। तो सिया सुकुमारी कहलखिन प्राण वल्लभा किशोरी जी जे एक बेर बाकी रहि गेल, एक बेर और कऽ लिअ, तऽ नहि, ई करै के लेल हमरा फेरसँ द्वापर मे आबऽ पड़त। ई रास की छियै? ई संसारक स्त्री पुरुष के ई खेला नहि छियै रास। रास छियै महाराज भक्त और भगवान के जखन असीम प्रेम एक दोसर के भऽ जाइ छै। भक्त के प्रेम तऽ छै नहि, भगवान के तऽ प्रेम छै नहि, जखन भक्त के अतिशय प्रेम भऽ जाइ छै जे आब भगवान से मिलन भऽ जाय, तऽ भगवानो के ओतनी उत्कंठा होइ छै जे हम कखन जाके भक्त से मिलन करी। ओ जे मिलन के समय छै ने, बेला छै ने, ओहि समय के नाम छियै महारास, उत्सव छियै, आनंद छियै, जाहिमे भगवान समस्त गोपी के स्वीकार केलखिन भगवान। कियाकि जन्म जन्मांतर के ऋषि मुनि महात्मा, दंडक वन के ऋषि मुनि भगवान जय जय रास्ता से गेलखिन है वनवास में, ओ ऋषि मुनि महात्मा जे देखै छथिन तऽ मोन होइ छनि जे भगवान तिक सुंदर छथिन जे होइ छनि आलिंगन कऽ लिअ। भगवान एतेक सुंदर छथिन, देवता तऽ छोड़ि दियौ, राक्षसो के मोन भऽ जाइ छै जे हिनका जाके हृदय से लगा लिअ। एतेक सुन्दर एहि संसारमे अहाँके के भेटत? गोपी सब कहै छथिन, मोहन तेरे नैन ये जितनो का के कार, जो जनिया में बस गए सो है गए भव से पार। भगवान के जे नेत्र छनि एतेक सुन्दर छनि जे एक बेर ताकि दै छनि हुनका दिस, ओकरे हुनके भऽ जाइ छै। नजर उठ गई तो दुआ बन गई, नजर झुक गई तो हया बन गई, नजर फेर ली तो कजा बन गई, नजर तिरछी कर ली अदा बन गई। नजर उठ गई तो दुआ बन गई। भगवान के जे जाइ छनि प्रणाम करे के लेल या ध्यान करै छनि तऽ लोक नजर ऊपर करै छै, हे भगवान। और जखन लाज होइ छै तऽ नजर नीचा कऽ लै छै। नजर के तिरछी लोक कखन करै छै? अदा। लोक कहै छै, ओयो हमरा से नजर फेर लेलक, सजाए मौत। तऽ भगवान एक रति नजर तिरछी कऽ दै छथिन तऽ गोपी सब अपन हृदय लुटा देलखिन ओतनी पर में। एक रति मुस्कान और एक रति ब्रकुटी के टेर केलखिन, ओतनी में सब सरेंडर। ओ तो छोड़ दियो, राक्षस के विषय में सुनियो, अब राक्षस पर आबि जाओ। ई तऽ अपन पार्टी के लोक सब भेल। अपन पार्टी के लोक सब तऽ प्रेम करिते छै। विपक्षी पार्टी के लोक जखन प्रेम करे तखन ओरिजिनल लोक भेलो। जखन लक्ष्मण जी शूर्पणखा के नाक कान काटि देलखिन, शूर्पणखा अपन भाय खर और दूषण लग में गेलखिन जे भैया तोहर इज्जत नहीं रहल हुए, तोहर बहिन के इज्जत समाप्त भऽ गेल। खरदूषण 14,000 सेना लऽ कऽ भगवान पर आक्रमण केलखिन है पंचवटी में, और भगवान एक बाण में 14,000 सेना के संहार कऽ देलखिन। तखन खरदूषण एलनि युद्ध करे के लेल। तऽ खरदूषण जखन भगवान राघवेंद्र सरकार के दर्शन केलकै, भगवान के देखलकै, तऽ भगवान के देख के मोहित भऽ गेलै। एहन मोहित भऽ गेलै जे नहि एक पैर डेग आगू, नहि पाछू, नहि इम्हर नहि उम्हर, भगवान दिस ताकि रहल छनि एकटक, जेना चकोर पक्षी चंद्रमा के देख के तकैत रहै छै और चांदनी रस के पीबैत रहैया। भगवान कहलखिन, खरदूषण युद्ध करे लए आयल छी, युद्ध करू, अहाँ ताकि की रहल छी हमरा दिस? तऽ खरदूषण कहै छनि, सरकार अहाँके मारे के मोन नहि करैया। तऽ कहलखिन, तहन तऽ झगड़े खत्म भऽ गेल, बंद करू। तऽ नहि, लेकिन बहिनो के हमर नाक कान अहाँ कटवा देलियै सेहो ने। तऽ कहलखिन, तखन मारू। तऽ मारियो के नहि मोन भऽ रहल है। किया नहि मोन भऽ रहल है? तऽ कहलखिन खरदूषण, यद्यपि भगनी किन कुरूपा, बदलायक नहीं पुरुष अनूपा। हे राघवेंद्र, हे राजा रामचंद्र जी, अहाँ वध करै योग्य नहीं छी। अहाँके यदि लोक वध कऽ देतै तऽ संसार से सुंदरता के शिरोमणि समाप्त भऽ जेतै। संसार में तहन रहतै की? अहाँ सोचियो, जिनकी रचना इतनी सुंदर, भगवान रचना केलखिन एहि व्यक्ति के, एहि समाज के, एक दोसर के देख के हमरा अहाँके कतेक मोन व्याकुल और प्रेम भऽ जाइए। बच्चा के देखै छियै, बहिन के देखै छियनि तऽ कते भावुक, पत्नी के देखै छियनि, स्वामी के देखै छियनि, माता पिता के देखै छियनि, परिवार के देखै छियनि, भगवान के बनायल रचना के देखै छियनि। एकटा तोता के देखै छियै तऽ लोक के मोन भऽ जाइ छै तोता के रहितहुँ अपना घर में। बकरी के बच्चा के लोग सुंदरता देखै छै, जे घर एली। तो जिनकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा? विचार करियो, अहाँ मन में तर्क करियो, चिंतन करियो, भगवान हमर कतेक सुंदर हेतै। तैं जखन मिथिला में एलखिन है ने, तो लोग सब कहै छै, हिनका आँखि पर पट्टी बान्हि दियौ। किनका? राम जी के आँखि पर में। कहै छथिन, अहाँ नहि ताकू हमरा सब दिस। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, मोहना जुलूम तोर नैन, ओ हमार मोहना जुलूम तोर नैन। माथे मनी मोड़िया तिलक उजियारे, माथे मनी मोरिया तिलक भूलिया रे, माथे मनी मोरिया तिलक उजियारे, माथे मणि मोरिया तिलक भूजिया रे, सुंदर ललाट पर, सुंदर ललाट पर तिलक उजियारे, सुंदर ललाट पर तिलक उजिया रे, सुंदर ललाट पर तिलक उजियारे, सुंदर ललाट पर तिलक उजिया रे। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन, जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन। लागे जन भोड़ा पसारे दोनों रे, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन, ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन, ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन, जुलूम तोरे नैन, जुलूम तोरे नैन। एहन भगवान श्याम सुंदर के सुंदर स्वरूप छै और राधा रानी के केहन स्वरूप छै एकर वर्णन केनाइ कठिन है। जिनकर स्वरूप के दर्शन कऽ के संपूर्ण समस्त विश्व आकर्षित भऽ जाइ छनि, जिनका देख के श्याम सुंदर के देख के, और श्याम सुंदर जिनकर रूप पर मोहित भऽ के पाछू पाछू ओ राधा रानी कतेक सुंदर तीन सोचियो। करोड़ों करोड़ों कामदेव के रति के धूमिल करैत राधा रानी के स्वरूप छनि। करोड़ों करोड़ों चंद्रमा के चांदनी में एतेक आभा नहीं भऽ सके जतेक हुनकर चरण के नख में, नाखून में सुंदरता छै। एहन सुंदर छथि। प्रिया प्रीतम सरकार विराजमान भेलखिन हैं। भगवान श्याम सुंदर बंसी बजाबऽ लगलखिन हैं। भगवान अपि तारात्रि शरदोत्फुल्ल मल्लिका वीक्षरन्तुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रितः। आइ भगवान मन के प्रकट केलखिन। भगवान के सब किछु छनि लेकिन मोन नहीं छनि, ध्यान राखब हमेशा। भगवान लग में की कमी छनि? मोन नहीं छनि भगवान के। भगवान लग में सब किछु छनि लेकिन मन नहीं छनि। लेकिन है भगवान मन के प्रकट केलखिन। की मन में प्रकट केलखिन? संकल्प केलखिन जे गोपी दिन राति हमर भजन करै छथि, हमर सेवा करै छथि, आइ हुनका विचार भेलनि हम ओहि गोपी के संग करी। तैं जोग माया का आश्रय लेलखिन श्याम सुंदर। जोग माया के छथिन? राधा रानी। जे माया भगवान से जोड़ दिया। जोग मने ही छै जोर। जोग मने की होइ छै? जोर। जे भगवान से जोड़ दे तो ओहि माया के नाम राधा रानी किशोरी जी। तो भगवान राधा रानी के संग विहार कऽ रहल छथि और संकल्प करैत रही चंद्रमा पूर्व दिशा में उदित भऽ गेलखिन। बड़ा सुंदर छथिन महाराज। और बांसुरी के ध्वनि जखन ब्रजमंडल में गेलै, ककरा ककरा कान में सुनाइ पड़लै है? जे सब अटेंडेंस बनेने छै कात्यायनी भगवती के पूजा कऽ के, सबके कान में नहीं गेलै यौ। बूढ़ पुरान के कान में नहीं गेलै, पुरुष सबके कान में नहीं गेलै। किनका कान में गेलै ने? ओहि गोपी सब। गोपी के छथिन? भगवान जखन मिथिला गेलखिन तखन लोक सब आकर्षित भेलखिन। नारायण के देख के लक्ष्मी जी के जतेक छथिन अनुचर सब ओ मोहित भेलखिन। दंडक बन गेलखिन तऽ मुनि महात्मा के इच्छा भेलनि जे कनि पहिले भरि पाँच पकड़ी हिनका, आलिंगन करी। ओ ऋषि मुनि सब एलखिन गोपी रूप धारण कऽ के, कियाकि हुनका पता चलि गेलै, शास्त्र में देलखिन जतेक जल्दी स्त्री शरीर से भगवान प्रसन्न होइ छथिन ओते जल्दी पुरुष शरीर से प्रसन्न नहीं होइ छथिन। अब कहबै से किया एलै स्त्री बनऽ पड़त? बनक की पड़त कि स्त्री हम अहाँ छी स्त्री तत्वे से प्रकट छी, तैं स्त्रीय तत्व छी सब गोटे। बिना स्त्री तत्व के प्रकट भऽ सकै छी दुनिया में? स्त्री के आश्रय लेबऽ पड़तै। स्त्री तत्व हमरा अहाँ सब में, और स्त्री के हृदय में जतेक धर्म के प्रति आस्था रहै छनि, प्रेम रहै छनि, एते पुरुष के नहि भऽ पाबै छै और कहियो नहि भऽ पेतै अहाँके। हम अहाँ जे गप में लगबै तऽ ध्यान रहत जे साँझ में घर में साँझ देबाके, कोनो चौक पर पान के चौक रही चलते, चाय के चौक रही, तो याद पड़त जे साँझ में दीपो लेसबाके घर में। लेकिन स्त्री सब कतबो गप करै लए बैस जायत, लेकिन हुनका टाइम टेबल बुझल छनि जे कखन हमरा घरक काज करबाके, कखन पूजा करबाके, सब चीज हुनका विदित छनि। ओकर उदाहरण अहाँ देख लियौ, यद्यपि एतऽ सब प्रायः सम संख्या में छी, लेकिन तैयो लगैए जे माताजी सबके संख्या बेसी छै। गार्जियन सबके संख्या तऽ छै ने, लेकिन हमरा लगैए जे यदि गिनती कयल जाय तऽ हिनकर सबके संख्या बेसी छै ने यौ, की कि नहि छै? अच्छा, भरि दिन भोर से 4 बजे 5 बजे से घरक काज केने अखनो जता रातिमे तखन लगे रोटी बनबऽ पड़तनि, कियाकि किछु लोकके घरमे रोटी खायके आदत रहै छै, हमर सरायल खायब नहि हम। हमरा तऽ तब पर से निकलै छै तखने खाइ छी, लेकिन ई नहि बुझै छै तब पर से निकलै उतरै चढ़ैमे कते कष्ट होइ छै। आ रातिमे जायब तखन जाकऽ बनबऽ पड़त सबटा, फेर भोरेसँ ओहिना के ओहिना। हमरा अहाँ तऽ केवल फरमाइश कऽ देलहुँ चाय बनाउ कनि, जिम्हर से एलहुँ चाय बनाउ कनि। ताहि दुआरे ममतामयी माता सबके सब गोटेके व्यासपीठ से प्रणाम, जे अहाँ सब एतेक संख्यामे आबि कऽ हमरा सबके अनुग्रहित केलियै और हमरा सबके धन्य बना रहल छी सभाके। तैं पुरुष वर्ग सबसँ आग्रह करबनि हिनका सब लेल ताली बजबियौ अहाँ सब। ओना ई सब अपने लेल अपने बजा लेलथि हँ, सब काजमे ई सब आगू छथिन, अहाँ सब नहियो बजेबै तऽ ई सब बजा लेतै। हम तऽ आग्रह केने रहनि पुरुष समाजसँ, लेकिन सोचलखिन जे हम कष्ट नहि देबनि हुनका सबके, क्या हाथ खोलब एना कऽ देने छथिन करकरा कऽ, नहि खोलब तऽ चलू भाइ बजा ली, बजा लेलखिन। तऽ भगवान जखन बंशी बजेलखिन हँ ओ रात्रिमे, निशम्य गीतम तदनंग वर्धनम निशम्य गीतम तदनंग वर्धनम। लेकिन सुखदेव भगवान के कतेक सुंदर वर्णन छै, संस्कृत में कहि रहल छथिन, निशम्य गीतम तदनंग वर्धनम निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रज स्त्रिय कृष्ण गृहीत मानसा ब्रज स्त्रिय कृष्ण गृहीत मानसा आजगमुरण्योन्मलक्षितोद्यमा आजगमुरण्योन्मलक्षितोद्यमा सयत्र सयत्र कांतो जबलोल कुंडला सयत्र कांतो जबलोल कुंडला निशम्य गीतम तदनंग वर्धनम तदनंग वर्धनम तदनंग। आधा रातिमे जखन लोक सुति रहैए, 10 बजे के बाद तऽ लोक सुति रहैए, प्राय पहिलुका समय तऽ लोक 8 बजे रातिमे सुति रहै छलै, लेकिन ओ मध्यरात्रिमे गोपी सब जखन हुनका सबके कानमे ध्वनि सुनाइ पड़लनि बंसीके, तऽ सब बेसुध भऽ के विदा भऽ गेलखिन। चली जाह गोपिन सुधि नाही, एक कहीं आस मिलन मन माही। जन्म जन्मांतर के तपस्या छनि यौ, गोपी सबके सामान्य नहि बुझबै ना। वर्णन एलै हँ जे कोन घर में कोन गोपी कना के जन्म भेलै ने, तकर जन्म वर्णन छै। 1-1 लाख वर्ष तपस्या केलखिन तखन जाके गोपी के शरीर भेटलै ने। 1-1 लाख गोपी मने ई नहि जे बकलेल ढहलेल साड़ी पहिरलकै लहंगा चुनरी विदा भऽ गेलै। 1-1 लाख वर्ष तपस्या केलखिन। और केना एकटा गोपी दूध औंटैत रहथिन, कान में सुनाय पड़लनि, विदा भऽ गेलखिन। एकटा गोपी से लपसी तैयार करैत रहथिन, ओहिना छोड़ि देलखिन। खीर बनाबैत रहथिन, ओहिना छोड़ि देलखिन चूल्हा पर, ओहिना चिपरल विदा भऽ गेलखिन, सुईदेव हरा गेलै। एकटा गोपी चरण दबैत रहथिन साउस के, विदा भऽ गेलखिन। स्वामी के भूख लगलनि और भोजन परसि के लऽ के जाइत रहथिन, कान में सुनाय पड़लनि, बिसरि गेलखिन, रस्ते बिसरा गेलै। स्वामी लगमे जेबाक चाही ने ओ भोजन के थारी लऽ के, ओ लऽ के चलि गेलखिन गाय लग, जाके गाय के देलखिन खाय के लेल। फेर स्वामी चिकरलखिन कि ध्यान टूटलै। आ स्वामी कहलथि स्वामी कहलखिन कि बंसी के ध्वनि फेर एलै कतौ से टकराइत टकराइत आवाज के बेसुध भऽ गेलखिन। तो भूसी के जे पथिया रहे से उठा के अपना बर के आगू में रख देलखिन। गाय को भात पति को भूसा, ऐसे मती बोराई, मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई। आहा। खीर में नून दही में मिर्ची, ऐसे मती बुराई। खीर में नून दही में बुकनी, दही लाओ तो कनी दही तो देलखिन, अलग कनी चीनी लाओ तो कनी शक्कर लाओ तो शक्कर आने ले गेलखिन तो बगले में रहे बुकनी के डिब्बा राखल, बिसेर गेलखिन, कियाकि ध्यान छनि भगवान पर में। कतेक ध्यान करैत हथिन अहाँ सोचियो जे मती बोड़ा गेलनि, बुकनी आबि कऽ दऽ देलखिन, कहलखिन देखियो एकर मति देखियो, बुकनी देलकै एहिमे खाइ लए, विदा भऽ गेलखिन। तऽ खीर में नून, साउस के इच्छा भेलनि खीर खाय तऽ नुनगर खीर, ओ तऽ भऽ गेलै घर जाओ। दहियो रहितै कम से कम तऽ नीक लगितै, तऽ दूध वला मे कतौ नून नीक लगे, दही जखन मिला कऽ होइ छै तखन घर जर नीक लगै छै अहाँके नाग पंचमी में। हे आहा जी से पानि निकलऽ लगलै घर जर के देख, अद्भुत टेस्ट होइ छै महाराज। तो नून दऽ देलकै अहाँके ओहिमे, बुढ़िया केस पकड़ि कऽ घुमबै छै, एहिमे नून किया देलही, नून किया देलियै एहिमे, एहिमे चीनी दैती, ओ तऽ मतिए नहि छै, मति तऽ भगवान हरण कऽ लेने छथिन। अरे मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना। गोपी सब कहै छथिन एना बंसी नहि बजाओ। किनारा क्यों कर लिया किनारा, किनारा क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, किनारा क्यों कर लिया किनारा। अपनों से हाय कैसा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा। मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा। ढूंढा गली गली में, ढूंढा डगर डगर में, ढूंढा गली गली में, गली में ढूंढा डगर डगर में, ढूंढा गली गली में, गली में ढूंढा डगर डगर में, ढूंढा गली गली में, ढूंढा डगर डगर में, ढूंढा डगर डगर किनारा जो कर लिया किनारा। भगवान बंसी बजबै छथिन तऽ गोपी सब छीन लै छथिन, ई बंसी के कारण बेसुध भऽ जाइ छै, लेकिन आइ तऽ महाराज ऑप्शन नहि छै। सब गोपी सब घर के समस्त काज के छोड़ि के विदा भऽ गेलखिन हेँ। तऽ ले बीणा नारद मुनि भागे, शिव समाधि बिसराई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। महादेवो के मन व्याकुल भऽ गेलनि जे हमहूँ जायब रास देखे के लेल। पार्वती मैया से महाराज रास देखे के लेल, राधे पार्वती मैया रास देखे के लेल व्याकुल छथिन और श्रृंगार कऽ रहल छथिन। तऽ भगवान उत्सव कऽ रहल, समस्त देवता एलखिन आकाश मंडल में देखे के लेल। एंट्री नहीं छनि किनको, कियाकि एंट्री ओनली फॉर लेडीज, गोपी के केवल एंट्री छै और जेंट्स सब बाहर छथि सब ठाम, महाराष्ट्र में प्रवेश नहीं छनि। भोला बाबा कहलखिन हमरो कहुना के घसियो, ओहिमे कनि पैसाओ कहुना के। कहलखिन अहाँके टिकट है तऽ से तऽ नहि छै, पास I D card से रहितै तऽ अहाँ खुशामद करितहुँ, तऽ हमरो कहुना के लऽ चलू ने। कहलखिन ओतऽ जायके लेल तऽ महाराज स्त्रीय शरीर चाही। भोला बाबा कहलखिन जेना हुए से जोगाड़ करू, फिट करू, लेकिन बनाओ लऽ के चलू। भोला बाबा के तो महाराज सर्वांग तो स्त्री के रूप भ गेलै, लेकिन ई जटाक के खोलत केस बनायत। कते कंघी टूटि गेलै अहाँ को जटा लगमे। अंत में अपन पार्वती मैया खोपा बना देलखिन ऊपर में एतेटा के। कहलखिन एकटा काज करू, एकेटा ऑप्शन है जे अपना ठेहुनो से नीचा घोघ राखू, अहाँ ओकरा पकड़ि के राखब, ओ नहीं हटे से ध्यान राखब। आ पैर के कनि सरिया के चलब, स्त्री के चालि अलग होइ छै। जेंट्स जकाँ जे पैर देबै तऽ तुरंते चीन जेतै श्याम सुंदर कन्हैया। अच्छा चलू। तो एक दिन ओ भोले भंडारी बनकर ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। दिन ओ भोले भंडारी बनकर ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। ओ मोरे भोले स्वामी कैसे ले जाऊं तुम्हें रास में। ओ मोरे भोले स्वामी कैसे ले जाऊं तुम्हें रास में। मोहन के सिवा वहां कोई पुरुष ना जाए रास में। मोहन के सिवा वहां कोई पुरुष ना जाए रास में। हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। ऐसा सजा दो मुझे जाने न कोई इस राज को, ऐसा बना दो मुझे हर हर महादेव। कोई न जाने इस राज को। मैं हूँ सहेली तेरी ऐसा बताना ब्रिज राज को। मैं हूँ सहेली तेरी ऐसा बताना खोपा वाली राज को। भोला बाबा कहै छथिन जे हमरा लऽ के चलू। की कहबनि हम से तऽ कहू, अहाँके जे हम लऽ के जायब तऽ कहबनि हमर सहेली छथि, सखी छथि, खोपा वाली सखी। नाम जे पुछथिन तऽ कहबनि त्रिलोचना छथिन, त्रिलोचना। की नाम छियै? त्रिलोचना, तीन टा आँखि वाली। भगवान तऽ बुझि गेलखिन जे भोला बाबा आबि रहल छथि रास के धन्य करे के लेल, पवित्र करे के लेल। भोला बाबा के चरण आबि गेलनि तऽ आब तऽ पवित्र भऽ जेतै महाराज। तऽ भगवान बंसी बजा देलखिन। तऽ बाबा बिसरि गेलखिन हम अखन लेडीज के रोल में आयल छियै। लगलखिन तांडव नृत्य कर। सर से सरक गई जब सारी, सर से सरक गई जब साड़ी, मन मुस्काए गिरधारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। लगा के कजरा लगा के बिंदिया, चाल चले मतवारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। वो भोले भंडारी बन करके ब्रज नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं, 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 वृंदावन आ गए हैं। तऽ एहन रास दिव्य महाराज जाहिमे भोलो बाबा के नहि रहल गेलनि, समस्त गोपी सब एलखिन हेँ। लेकिन भगवान सोचै छथिन गोपीके परीक्षा लेबाक चाही जे ई सब हमर रासमे प्रवेश करैके अधिकारी छथि कि नहि छथि। तऽ भगवान स्वागत तऽ केबे केलखिन गोपी सबके, स्वागतम ते महाभागा प्रियम किम करवाणि वह ब्रजस्या। भगवान को पकड़ी पहले आलिंगन करी, लेकिन लज्जा व संकोच बस दूर से मोने मोन भगवान का आलिंगन केलखिन। दृष्टवा यांतिक माया तक भगवान के एकांत में शांत नितांत एकांत में प्रियाकांत सरकार के विराजमान देख के गोपीश के मन बेहबल भ गेलनि, देह काज नहीं कर रहल छै। ताहि पर से भगवान मोस्ट welcome कऽ देलखिन। और महाराज धरती पर पैरे ने हमर सबके कते स्वागत केलखिन हँ श्याम सुंदर कन्हैया। लेकिन अगिले क्षण भगवान कहै छथिन ई तऽ कहू जे आधा रातिमे सब गोटे एना कऽ उठि कऽ विदा भेलै से कतऽ किछु ब्रजमंडल में भऽ गेलै कि चोर तोर डकैत तकैत एलै। ब्रजस्या नाम एम कच्चित ब्रुतागमन कारण, अहाँ सबके आगमन के कारण की है? अहाँके ई शायद ज्ञान नहीं है, पता नहीं है जे स्त्री के मध्य रात्रि में असगर कतौ नहीं निकलबाक चाही। अहाँके एगो रति ख्याल नहीं है, विचार नहीं है, ढूंढत पिता पुत्र पति भ्राता। अहाँके पिताजी तकैत हेतै, तऽ अहाँके बड़ तकैत हेतै, तऽ अहाँके भाय तकैत हेतै, कियाकि ओहिमे विवाहित स्त्री सेहो छथिन, बूढ़ गोपी सेहो छथिन, गोपी छथिन। 7 साल से लऽ के 150 वर्ष तक के गोपी सब छथिन ओहिमे। आब अहाँ बुझि सकै छियै भगवान 7 साल के। अहाँके विचार करबाक चाही। दोसर एकटा और बात, अहाँ सबके डर नहीं होइए कि रैन काल ऐसे ही भयकारी भ्रमत जंतु बन आमिष हारी। भयंकर रात्रि रजन्येषा घोर रूपा घोर सत्व निषेविता प्रतियात ब्रजम नेहम स्तेयम स्त्री भी सुमध्यमा। अहाँके विचार नहीं है? राति बेराति के बाघ सिंह सब निकलै छै, और यदि एकोटा घटना भेलै तऽ कलंक ककरा लगतै? आज को विचार नहीं करती है, डर नहीं भऽ रहल है। हिंसक प्राणी सब राति में घूमैत रहै छै। ठीक छै, मानि लेलहुँ पूर्णिमा के राति छै, लोक के पूर्णिमा के राति में घूमे के इच्छा होइ छै। जमुना नदी के तट पर में बड़ नीक लगै छै, ओतय में राति में जंगल में सुंदर सुंदर पुष्प सब खिलल छै, से देखे के लेल चंद्रमा के चांदनी देखे के अहाँके मन के भाव है। ठीक छै, देखलहुँ तऽ जाउ ने। भगवान के शब्द देखियौ ने बदलि गेलै। आब की देख रहल छी जाउ, कियाकि भयंकर मध्य रात्रि छै। और एकटा और बात कहै छी, कनिये काल में भोर हेतै, गाय के बच्चा सब डेरिया लगतै दूध पीबै लए। के दूध पिएतै ओकरा? अहाँके जे बच्चा दूध पीबै लए व्याकुल हैत ओकरा के दूध पिएतै? अहाँके स्वामी जे भोर में जेतथि गाय के लऽ के गाय चरबै लए, हुनका के देतनि जलखै बना के? तऽ भगवान लोक मर्यादा, स्त्री के धर्म की छै से, डर ककरा कहै छै से, सबटा चीज के भगवान औट कऽ के देखेलखिन हेँ जे कम से कम डर है ओ लाथे चलि जाए। यदि नॉर्मल गोपी है तऽ भागि जायत सबटा, नहीं पक्का भगत हेतै तऽ नहीं हिलतै। परीक्षा छियै ने, पहिले परीक्षा लेबाक चाही। भगवान टेस्ट कऽ के देखै छथिन केना। घैला किनै लए गेलियै कहियो हाट पर मे? ठोकि के लोक देखै छै ओरिजिनल है, कहीं छेद तो नहीं है, फूटा हुआ तो नहीं है। ओरिजिनल रहै छै तऽ टना टन, आ नहि यदि कतौ छै एम्हर तऽ छन छन आवाज करै छै। ठीक है, तहिना भगवान के शरण में जखन जीव जाइ छथिन तऽ भगवान बढ़िया जकाँ ठोकि बजा के देखै छथिन। और जे बढ़िया कंपटीशन में अहाँ भाग लेबै, कहबै हम I S A P S के तैयारी करै छी, यू पी एस सी करै छी, बी पी एस सी करै छी, आ तखन अहाँ परीक्षा से डरेबै? अहाँ 5टा गार्ड छलैए घरमे चेकिंग करे वाला, एकर मतलब अहाँ पढ़ि के नहि गेल रहियै। तऽ जखने मानव तन अहाँके भेटल तऽ अहाँके परीक्षा नहि हैत। सबसँ बेसी सुख लेबै अहाँ, परीक्षा हेतै गधाके। मानव जीवन के परीक्षा छै। यदि अहाँ बढ़िया विद्यार्थी छियै तऽ अहाँके परीक्षो टाइट हैत अहाँके। तैं भगवान ठोकि बजा के देखै छथिन जे कहीं कनियो यदि कमी रहलै तऽ भागिए जायत, आ नहि यदि कमी नहि छै तखन तकरा स्वीकार कऽ लेबै हम। तऽ गोपी सब कानऽ लगलखिन, भाव विह्वल भऽ गेलखिन। सुंदर कन्हैया के प्राप्त करै लए हमसब जन्म जन्मांतर बिता देलियै। राति राति सुतलहुँ नहि हमसब, जिनकर याद जिनकर प्रेम और वियोग में संसार के सुख के त्याग कऽ देलियै हमसब। लोक लज्जा मर्यादा के त्याग कऽ श्याम सुंदर के बोल एहन कठोर केना भऽ गेलै, हृदय एहन कठोर केना भऽ गेलै। अंत में भगवान तऽ एना तक कहि देलखिन हेँ, स्त्री के धर्म छै जे अपने पति के सेवा करे, दोसर लगमे नहि जाय, माने अपना आपके दोसर घोषित कऽ देलखिन भगवान। गोपी सब कहलखिन एतेक जल्दी अहाँ से, अहाँ हमरा से अपन संबंध छोड़ि लेलहुँ, तोड़ा लेलहुँ। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, ओ हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। क्यों झूठे से प्रीत छलिए से ऊँट बनाया, क्यों आंधी ने आग जलाया। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, ओ हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। ना मिलती ये बैरन खिया, ना मिलती ये बैरन अखिया, चैन न खोता दिल भी न रोता, चैन न खोता दिल ही न रोता। काश किसी से प्यार न होता, काश किसी से प्यार न होता। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। हार गई कान्हा, हार गई कान्हा। मैं भम विभोर हति भवान गदितुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पादमूलम भक्ता भजस्व दुर्वग्रहमात्यजाश्मान् देवो यथादि पुरुषो भजते मुमुक्षु। हे श्याम सुंदर कन्हैया, हे घटघटवासी, अहाँ सामान्य पुरुष नहीं छी, अहाँ परम पुरुष छी। और ये जगत में एकेटा पुरुषे छथिन महाराज, जिनकर नाम भगवान छियै। ताहि दुआरे भगवान के जे स्तुति कयल गेलै ने, ओ स्तोत्र के ओहि वेद के ऋचा के नाम छै पुरुष सूक्त। की नाम छै? पुरुष सूक्त नाम छै ने भगवान के। हरि ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात सभूमिग्वं सर्वतः स्मृत्वा त्यतिष्ठत् दशांगुलम पुरुष एवेदग्वं पुरुष एवेदग्वं। भगवान के अलावा जगत में पुरुष के छथि से हमरा देखो, सब स्त्री तत्व छथि, एकमात्र भगवान अहाँ परम पुरुष छी। हे नाथ, अहाँ के शरण में हम जन्म जन्मांतर से भटक रहल छी अहाँ के शरण प्राप्त करे के लेल। और अहाँ के प्रतिज्ञा है जे शरण में आयल जीव के अहाँ ठुकरावे नहीं छियै, यदि ठुकरेबै तऽ अहाँ के शरण में के आयत? हे नाथ, कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। जो दीनों के दिल में जगह तुम न पाते तो किस दिल में होती इबादत तुम्हारी। कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। न तुम होते हाकिम न हम होते मुजरिम, न हम होते मुजरिम न तुम होते हाकिम तो किस घर में होती इबादत तुम्हारी। कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। तुम्हारी ही उल्फत के दृग बिंदु हैं, तुम्हें सौंपते हैं अमानत तुम्हारी। कृपा की न होती। हे श्याम सुंदर कन्हैया, यदि अहाँ के नाम पतित पावन नहीं हेता तो अहाँ के दरबार में के अबिता? जय हम सब पापी छी तैं अहाँ के नाम पतित पावन छी, जय हम सब अधम छी तैं अहाँ के नाम अधम उदाहरण छी। और हे नाथ, जय हम सब नौकर छी तैं अहाँ के नाम मालिक छी। नौकर यदि दुनिया से हट जेते तो मालिक कहते ककरा के, से हमरा कहू। धनिक व्यक्ति धनिक व्यक्ति के मालिक कहते है, से हमरा कहू तो कहते हो। यदि दुनिया से नौकर समाप्त हो जाओ, दास समाप्त हो जाओ, तो मालिक के पूछते के? यदि भक्त नहीं तो भगवान अहाँ के पूछे ले? जय अहाँ हृदय से लगबै छी ने तै लोग अहाँ के दरबार में अबैया। हे कन्हैया, प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो। आ गए हो तो जाने की जिद ना करो, जा रहे हो तो आने का वादा करो। अहाँ हमरा छोड़ि के चलि गेलहुँ। श्याम सुंदर भागि गेलखिन, अलक्षित भऽ गेलखिन ओहि स्थान पर से। गोपी सब चारू दिस ताकि रहल छथिन पागल भऽ के गाछ वृक्ष से। केरा गाछ से पूछे छथिन, तुलसी गाछ से पूछे छथिन, अशोक गाछ से पूछे छथिन, लेकिन भगवान के कतौ अता पता नहीं चललनि। तऽ पागल बनि के सब अपने के घोषित कऽ लेलखिन, हम ही कृष्ण छी। अपने मानऽ लगलखिन हम कृष्ण छी और ई गोपी छियै। केओ कहै छथिन हम यशोदा मैया छी, तऽ केओ अपन बच्चा बनि जाइ छै। केओ कहै छै हम पूतना छियौ, तऽ केओ कहै छै हम लल्ला छी। ई पागल अवस्था जे छै ने, चरम सीमा छियै भक्तिके। जाबे दुनिया में अहाँ की बूझल है जे ई हमरा विषय में की सोचि रहल छथि, ई की कहत, हमरा मंदिर जा रहल छी ई की कहत, चानन करब ई की कहता, ताबे तक भक्ति अहाँके नहि आबि सके। हमेशा याद राखब, जाहि दिन लोग दुनिया के परवाह बिसरि जाइ छै भक्ति में, मेरी लगी श्याम संग प्रीत की दुनिया क्या जाने। ये दुनिया प्रेम का अर्थ महत्व रस की बुझते से पहले कब प्रेमक अर्थ महत्व वएह टा बुझि सकै छथिन, कियाकि ओ रसिक शेखर छथिन। रस रसिक प्रेम की चीज छियै ओ केवल वएह टा बुझि सकै छथि या प्रेम जे करै छै वएह टा। और हे श्याम सुंदर कन्हैया, दिल में अगर नूर न होता, तन्हा दिल अगर मजबूर न होता, दिल में अगर नूर न होता, ये तन्हा दिल अगर मजबूर न होता, हम आपसे मिलने रोज आया करते, अगर मेरा घर जमुना नदी के उस पार न होता। हमरा तो रोज होइए जे अहाँके आंगन में आबि कऽ बैसी, अहाँके निहारी, लेकिन हमर मजबूरी है। और यदि आइ अहाँ लगमे एलहुँ हम तऽ अहीं हमरा बजेलहुँ हँ, तैं अहाँ लगमे एलहुँ हँ, अपना मोनसँ नहि एलहुँ। और यदि अहाँ मन बनाइए लेने छी जे गोपी सबके मरैत तऽ छोड़ि देबै, तऽ हम अहींसँ पूछै छी, तखन प्रेम केलिए कि हमरा सबसँ? ई प्रेमके चहट लगेलिए किया, से हमरा कहू। विष जलाप्यया ब्याल राक्षसा वर्ष मारुता वैद्युता नलात। यदि अहाँके प्रेम नहीं रहे तो कालिया नाग के जहर से क्या बचेलिए हमरा सब? देवराज इंद्र के प्रकोप ठनका ठनके तो अहाँ क्या बचेलिए? हमर हमर सबके जान क्या बचेलिए से हमरा? वह दिन मर दीतो। यदि अहाँके नहीं प्रेम रहे तो ब्रजवासी के रक्षा किया के लिए? बड़का बड़का राक्षस लेते से अहाँ किया रक्षा के लिए हमर सब? यह सोच के जे आइ प्रेम कऽ के एकरा सबके फंसा लेबै और एक दिन जमुना नदी कात में छोड़ि देबै राति में मरे के लेल। अहाँके की लगे जे अहाँके करतूत से इसका बाद अहाँके जीवन में केओ अहाँके शरण में आयत अहाँ से प्रेम करै लए? अहाँके बात कहि दै छी, यदि ई घटना लोक के पता चलि गेलै तऽ केओ अहाँके दरबार में वापस नहि आयत। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके ई स्वभाव तऽ नहि रहै, कियाकि अहाँ यशोदानंदन छी और यशोदा मैया के बेटा में ई गुण नहि भऽ सकै। एकर अर्थ छै अहाँ यशोदा मैया के असली बेटा नहि छियै। यदि अहाँ यशोदा मैया के बेटा रहितहुँ तऽ अहाँमे ई भाव नहि अबितै, कियाकि यशोदा मैया आइ तक ककरो संगे छल नहि केलखिन, नंद बाबा ककरो संगे छल नहि केलखिन। और अहाँ यदि वास्तविक में हमरा सबसँ प्रेम करै छी तऽ दर्शन दिअ। जयति ते धिकम, गोपी सब गीत गाबि के भगवान को पुकार कर, जयति ते धिकम जन्मना प्रज श्रयत इंदिरा सस्वदत्र दयित दृश्यता दीक्षुतावका वैद्रिता सब शरदुदास साधु जात सत सरसिलो दर श्री मुषा जयति तेधिकम जन्मना प्रज श्रयत इंदिरा सरस्वत सूरत नाथ ते अशुल्क दासिका वरद निघ्न तो नेह किं वद। जयति ते धिकम जन्मना व्रज श्रयत इंदिरा सस्वत सस्वदत्र ही सस्वदत्र ही। समस्त गोपी सब व्याकुल भऽ कऽ भगवान को पुकार करी छथिन। हे श्याम सुंदर कन्हैया, जाहि दिन से ब्रजमंडल में अहाँके जन्म भेल, अवतार भेल, ओहि दिन से ब्रजमंडल वैकुंठ से श्रेष्ठ भऽ गेलखिन। जयति ते अधिकम जन्मना ब्रज। और ओकर कारण छै जे वैकुंठ के जे देवी छथि श्रीदेवी लक्ष्मी जी, ओ वृंदावन के ब्रज रज में आबि कऽ लोटपोट करै छै। एहि वृंदावन में जन्म ले वाली अहाँके जे गोपी छै तो अहाँ से संसारक भौतिक वस्तु मांगे लए नहि एलथि हँ। जे अहाँके डर भऽ गेल जे गोपी की मांगि लेत। अशुल्क दासिका, बिना मोल के दासी छी अहाँके। अहाँके चेहरा पर हंसी हो, मुस्कान हो, ताहिके लेल हमसब लोक लाज मर्यादा और संसार के भोग सुख सबके त्याग कऽ लेलहुँ। जीवते जोगिन बनि गेल छी हमसब और अहाँके लगे खेल कऽ रहल छी गोपी से। हे श्याम सुंदर कन्हैया, यदि अहाँके दर्शन नहि देबाक अइ तऽ कम से कम अहाँ गाम पर चलि जाउ, कियाकि अहाँ जे बन बन भटकि रहल छी ई सोचि कऽ हमर सबके प्राण छूटि रहल है जे जंगल में अहाँके काँट गड़ैत हैत पैर में। हमरा कारण हमर श्याम सुंदर कन्हैया कष्ट भऽ रहल छनि। हम सब ई जीवन के त्याग कऽ लेब, लेकिन जीवन नहीं छूटि रहल है, प्राण नहीं छूटि रहल है हमर सबके। किया हम सब एहन नहीं छी जे हमर सबके प्राण निकलि जायत? किया नहीं प्राण निकलि रहल है? गोपी कहै छथिन हम अहाँके कथा सुनि लेने छी ताहि दुआरे। तब कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कल्मषापहम श्रवण मंगलम श्रीमदाततम भुवि गृणन्ति ते भूरिदा जना। हे श्याम सुंदर कन्हैया, संत शिरोमणि संत भक्त के मुंह से जहां कथा सुन लेने छी और अहाँ कथा भागवत कथा अमर कथा है और जे अमर कथा एक बेर पी लै छी ओ मरै नहीं छै, तैं हमर सबके प्राण नहीं छूटि रहल है। नहीं तऽ अहाँ चलि गेलहुँ हमरा सामने से हमसब प्राण के रखितहुँ। हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा सबके बड़ा खुशी के बात जे दुनिया में संसार में एहन प्रेम करे वाला हमरा सबके भेटलै। आइ तक दुनिया में एहन प्रेम करे वाला शायद नहीं देखने रहिए कि प्रेम क के बंसी बट पर बजा के और मरे के लेल हमरा सबके छोड़ देने छी। दुनिया में अहाँके नाम भऽ गेल। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, यही वफा का या यदि प्रेम करे के सिला छे, प्रेम करे के फल यह छिए तो मंजूर है, और यदि प्रेम कला के दर्द यह छिए तो अपने लोग दर्द देलक न, दोसर से जाके की कहे ले जेबे। संसारक लोग कहत रहे सबसे प्रेम करिहा, कन्हैया से प्रेम नहीं करिहा, कि कन्हैया के चक्कर में जे पड़े छे ओकर जिंदगी उजड़ जाय छे। जो मैं ऐसा जानती कि प्रीत की दुख होय, नगर ढिंडोरा पीटती कि प्रेम न करियो को। यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात। ये दर्द तूने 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 ये दर्द तूने दिया कोई कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात कोनो बात नहीं। हरि बोल। बहुत है कि तुम देखते हो साहिल से, यही बहुत है कि तुम देखते हो साहिल से। अरे हाँ, कम से कम ठीक से हम अहाँ के दर्शन हमरा नहीं भऽ रहल है। सूरदास जी महाराज के क्यों कहलकै जे अहाँ जे मंदिर जा रहल छी से किया जा रहल छी, कियाकि अहाँ तऽ देखते नहीं छी, तऽ अहाँ देखबै की? सूरदास जी महाराज कहलखिन हम नहीं देखबै, हमर भगवान के तऽ छनि ने, ओ तऽ देखथिन ने। सूरदास जी आयल, यही बहुत है कि तुम देखते हो साहिल से, यही बहुत बहुत है कि तुम देखते हो साहिल साहिल से। गर तुमने कहा है तो कोई बात नहीं। यही वफा का सिला है तो कोई बात नहीं। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात। हरि बोल। यही वफा का सिला है तो कोई बात नहीं। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं। यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, तो कोई बात नहीं, तो कोई बात। भगवान तत्क्षण प्रकट भऽ गेलखिन। तही अवसर तिन मध्य कनाई, मृदु मुस्कात प्रकट भे आई। भगवान कहलखिन गोपी, हम कतौ गेल नहीं रही, हम तऽ अहाँके पाछू पाछू चलैत रही, अहाँ तऽ हमरा पाछू तकिते नहि रही, अहाँ तऽ आगू तकैत रही। हम तऽ की केलहुँ, अहाँ सबके प्रेम देखैके लेल जे हमरा से कते प्रेम करै छी अहाँ, ताहि दुआरे अपन जे पीताम्बरी है तकरा ओढ़ि लेलहुँ हमहूँ, आ पाछू पाछू हो तनि के चलैत रही। अहाँ सब तऽ पाछू तकलिए नहि, तैं हम पाछू पाछू रही। तऽ भगवान तऽ प्रेम के और बढ़बै के लेल अलक्षित भेलखिन हेँ, प्रेम के बढ़बैए दुआरे परीक्षा लेलखिन हेँ। और यदि अहाँके ईमानदारी से कही तऽ सामने में ओतेक लोक के प्रेम नहीं होइ छै जते वियोग भेला पर प्रेम होइ छै। जकरा से प्रेम करो आ ओ दूर रहो तखन असली प्रेम के पता चलै छै। महाराज सामने अलावा तऽ लोक फेर बौक भए छै, की करिए नहि करिए, गड़बड़ा होइ छै सिस्टम। भगवानो चाहै छथिन जे गोपी सबके प्रेम एतेक बढ़ि जानि जे हमरा कण कण में हमर दर्शन करैत, ई नहि जे हमरा देखै लेल यशोदे मैया के एहिठाम आबऽ पड़े। अखन हमरा सबके भगवान के देखबाक रहै तऽ मंदिर पर जाइ छी, लेकिन जाहि दिन प्रेम बढ़ि जायत ताहि दिन कण कण में भगवान देखाइ पड़ता। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट हो ही मैं जाना। भगवान सबके स्वीकार केलखिन हेँ। भगवान कहलखिन आइ हम बुझि गेलियै संसार में अहाँ से बेसी केओ प्रेम नहि कऽ सकैए। एकटा स्त्री भऽ कऽ अहाँ सब एते हमरा से प्रेम करै छी। भगवान सरेंडर केलखिन हेँ। भगवान कहलखिन आब चलू रास करैके लेल, तऽ ओहि चीजके नाम छै आब महारास। रास तऽ बड्ड सामान्य भेलै, महारास में प्रवेश केलखिन हेँ। और जे गोपी सबके भगवान के हृदय में रखबाक रहनि ओ त्रेते सतयुगे के रहथिन, सबके भगवान अपना में समावेश कऽ लेलखिन हेँ। जतनी गोपी के काज रहै तकरा सबके सब गोटे के भगवान रास के अलावा विदा केलखिन हेँ। और जे गोपी सबके बहिन देलकै साउस, हुनकर पति डोरी लग नहि जाय देबो, ओ प्राण से आबि गेलखिन भगवान लग, शरीर के त्याग कऽ देलखिन, ओते जरि के राख भऽ गेलै। शरीरे से संबंध नहि लिअ, शरीर प्राण तऽ भगवान के छियै। आ जे सब गेलखिन वापस, जखन गेलखिन तऽ ब्रजमंडल में सब हृदय से लगेलखिन। किया? ताइ हुनका साक्षात पर ब्रह्म परमात्मा के ओ स्वरूप के दर्शन भऽ गेलै। जे स्वरूप के दर्शन करे के लेल बड़का बड़का जोगी मुनि महात्मा सब जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कही आवत नाही। आयो प्राप्त भेलै ने। आओ सब गोटे बड़ा प्रेम भाव से दिव्य महाराष्ट्र में प्रवेश करी। समयो अबाध गति से आगू बढ़ि गेलै हँ। कलका कथा कनि बाकी रहे, ताहि दुआरे कनि आधा घंटा कथा बढ़ले हैं और झांकियों के दर्शन सब गोटे करी जाए। और बड़ा प्रेम भाव से ठार भऽ के भगवान के रास बनाबी, झूमैत हंसैत खेलैत रास में एहिना प्रवेश करै छै लोक, तो बुझियौ ई महारास उत्सव के स्थान छी। अहूँ ठार भऽ जाउ, पैर सोझ कऽ लिअ। हाँ, जिनकर जिनकर जिम्हर पैर राजनगर दिस वएह समेट लिअ, मधुबनी दिस वएह तऽ समेट के ओकरा आनू परिहारपुर खोरि। हाँ, पैर सबके समेट के एक ठाम लाओ। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनि और प्रेम से कहियो, कनि और जोर से। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार, पायल की झनकार बज रही, पायल की झनकार हो, पायल की झनकार वह रही, पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार, ऐसो रास रचो। हरि बोल। प्रेम से मस्ती में हाथ ऊपर करके। पायल की झनकार, पायल की झनकार बज रही, पायल की झनकार, पायल की झनकार बज रही, पायल की झनकार। ओ ऐसो, जय हो, ओ ऐसो, जय हो, ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार, ओ ऐसो रास रचो। कंजूसी कऽ रहल छी अहाँ सब, कंजूसी नहीं करियो। प्रेम से ताली बजा के मस्ती में। ओ जमुना मैया कल कल नाचे, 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 सब गोपियन सब हिल मिल नाचे, सब गोपियन सब हिल मिल नाचे। ओ ऐसो, जय हो, ओ ऐसो, जय हो, ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार, ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही राधे। की झनकार। बोले प्रेम से रास बिहारी भगवान की, राधा रानी सरकार की। बराके ओ राधा मोहन बैगल बहिया, राधा मोहन बैगल भैया, राधा मोहन बैगल बहिया, राधा मोहन बैगल भैया, नाचे ले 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 थिरकैया, नाचे ले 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 फिर कनिया, संग संग बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम बम बम। यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है। प्रेम से जपोगे तो मिटेंगे हर बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम। जय जय श्री राधे, राधे, जय जय श्री